शहरमे कोनो कार्यक्रम आदमी बहुत कम आयल छी, तेँ बहुत लोकसँ हम परिचित नहि छी। बहुत लोकके मुँहसँ, बहुत लोकके ओ जे फेसबुकके कारण चिन्है छियै, नाम जनै छी। हमरा लोकनि जुटल रही बड़ नीक दिनमे, हठात बरखा भऽ गेलै, लगैए ताहू चलते उपस्थिति किछु कम अइ। ओना जे विषय छै तकर स्थितियो सएह छै। नाटक कहियो प्रबुद्ध वर्ग आ समाजक सबसँ प्रिय वस्तु रहै। एखन हम किछु दिनसँ बम्बइयोमे रहै छी, 10-15 सालसँ। ओतहुके गुजराती मराठी नाटकक जे कहियो पढ़ने रही पोथीमे, से ओतऽ आब नहि अभरैए। गाम घरसँ तऽ निपत्ते भऽ गेल। या एन एस डी मे बैसल छी तऽ एकर कृपासँ किछु दिल्लीमे, पटनामे सेहो कखनो कालका नाटक होइ छै। कलकत्ताके किछु मित्र कहलनि जे ओतौ जे एक समय रहै जे 2टा हॉलमे रोज पाइ दऽ कऽ लोक देखऽ लए जाय, से ओतौ आब सप्ताहमे 2 दिन 3 दिन नाटक होइ छै। नाटके बहुत रास वस्तु मिथिला या समाजसँ गायब भेल जा रहल छै। जेना अपैत शब्दो आब लोक, बहुत लोक नहि बुझै छै। अपैतके व्यवहार करबके गप छोड़ू, ओकरा केओ हटा देलकै कि कोइ ओकरा विरुद्ध आन्दोलन केलकै अछूत जकाँ, छुआछूत जकाँ, से बात नहि छै। वैज्ञानिक प्रसार, परिस्थितिके विकास, लोकक रुचिके विकास सब होइ छै, किन्तु किछु महत्वपूर्ण चीजके लोक बेर बेर आत्मामे हौड़ै छै जे हँ, हम ई जँ हरा गेल है, ई जँ घटि रहल है तऽ अनुचित भऽ रहल है। तेहने एकटा विषय अइ हमरा लोकनिके नाटकक परिदृश्य। भारतीय स्तर पर गप करब हमरा लेल क्षमताक बाहरक चीज छी, किन्तु मिथिलामे पछिला 25-30 नहि 40 वर्षसँ नित्यानंद जी संगे एहि क्षेत्रमे पढ़लहुँ, काज केलहुँ आ जे सूक्ष्म अध्ययन करै छी ताहि दृष्टिकोणमे हम एखन जे विद्वत वर्ग उपस्थित छथि, हम व्यवहारिक पक्ष पर गप करब। सैद्धांतिक पक्ष पर तऽ एखनो बहुत रास पोथी लिखाइ छै, कहबै लिख देता एक से एक, एना होना चाही। सैद्धांतिक व्यवहारिक की स्थिति छै, जब कमजोर छै तऽ किया छै, कतऽ समाज कमजोरी कऽ रहल छै, कतऽ विधामे कमजोरी भऽ रहल छै, एहि सब तरहक विषय पर हम गप करब। कोनो विषयके शुरू करऽ लेल एकटा नीक विद्वानसँ ओहि विषयके एकरा कहै छै बीज भाषण जकाँ से पहिने होयब उचित होइ छै। हमरा लोकनिके सौभाग्य अछि आ हमर विशेष प्रिय विद्वान प्रोफेसर दीप शंकर जी एतऽ उपस्थित छथि। हम पहिने अहाँ लोकनिके लेल हिनकासँ ई जानऽ चाहब जे ई स्वयं सहरसा के सुदूर क्षेत्र से लऽ कऽ दिल्ली तक में जुड़ल रहला है, जुड़ल छथि एखनो साहित्य, कला सँ आ समाज सँ। नाटकक जब वर्ग में जे कम भऽ गेलै तकर की कारण छै, जखन कि शैक्षणिक स्तर पर या पैघ वृहत स्तर पर एते पैघ पैघ हॉल, एते पैघ परिसर छै, एहि दुनू के बीच में तारतम्य के की कमी छै? एहि सब विषय पर हम आग्रह करब प्रोफेसर देवशंकर नवीन जी के जे ओ हमरा लोकनि के अपन विचार सँ अवगत कराबथि। देवशंकर नवीन जी। धन्यवाद वीरेंद्र जी, अहाँ सबके नमस्कार। आजुक एहि संध्यामे मंच पर उपस्थित हमरा संग हमरा समयके महत्वपूर्ण कथाकार हीरेन्द्र जी आ एहि समयके प्रखर रंगकर्मी आ संस्कृतिकर्मी गोकुल जी, नाम की हिनकर किछु नहि, नहि हिनकर नाम, हँ, से हम कहियो बुझि नहि सकलियै। हँ, बहुत पुरान दिनसँ जुड़ल पवन जी, भास्कर जी, ताजा ताजा हिनकर नाटकक किताब कोसी प्रकाशित भेलनि नेपाली भाषाके, मनीष जी, सभागारमे उपस्थित अपने विद्वज्जन जिनकर संख्या बहुत थोड़ अछि, मुदा मायानन्द मिश्र कहल करै छलखिन हेँ जे खखरी श्रोता नहि छथि, सबगोटे निस्संग छी। तऽ आ गप शुरू कयल गेल एहि विषय पर जे मनीषी जहिया एहि बात एहि मादे गप केने छलाह तऽ हमरा कहने रहथि विश्वविद्यालयमे नाटकक सम्बन्धमे। आ आइ जखन गप भेल तऽ किछु उनटा पुनटा एहि बीचमे भेलै। मैथिलीके आयोजकीय दुविधा सब होइते रहै छै। आइए कहाँदन आयल छथि हैदराबादसँ, हैदराबाद बड़ोदरासँ, तऽ बीचमे कोनो सम्पर्क नहि भेल। हम पछिला 2 माससँ से बीमार चलि चलि रहल छी, से हमरा तैयारी करबाक से पलखति नहि छल, बेसी बजबाक स्थितिमे शारीरिक रूपसँ सेहो नहि छी। मुदा तकर हम से कोनो अहाँ सबके संवेदना लेल ई सब गप नहि कहने छी। ई कहि रहल छी एहि लेल जे अचक्केमे हमरा तऽ अन्दाज छलै जे सब गोटेमे सबसँ बुजुर्ग हमही छी, तऽ हमरा अन्तमे कहता हिरेन्द्र जी पता नहि की कहने की की पुरलनि। तऽ जजा हम सोचितहुँ जे की बजबाक छलै, कारण एहि विषयमे तऽ हमरा पहिनेसँ किछु सोचल नहि छलै। हम पढ़लो लिखल जे यऽ तकरा आर्टिकुलेट करबाक अवसरो नहि देलनि। मुदा एहि विषय पर अयबासँ पूर्व जेनाकि कहलहुँ जे खखरी श्रोता नहि छै, मुदा एहि विषय पर अयबामे सबसँ बेसी प्रभावकारी विधा जे छै से छियै नाटक, आ ओ नाटक छी मंचक कारण। एकटा समय छलैए जखन ई मानल गेलै, बहुत रास से आरोप देखायल गेल छलनि हेँ मैथिलीमे सुन्दर जीवन झा पर आ हिन्दीमे जयशंकर प्रसाद पर जे हिनकर नाटक मंचक योग नहि होइए। नाटकके मंचक योग बनबैके स्थिति डायरेक्टर के करऽ पड़ै छै, आ से जयशंकर प्रसादके बहुत रास नाटकके मंचन कए कऽ देखायल गेलै। एहि मंचसँ एहि हॉलमे ज्योतिरीश्वर ठाकुरके लिखल से धूर्त समागमके प्रकाशके टीम मैलोरंग, जकर से हम अध्यक्ष मण्डलमे सेहो छी, आ एहि बात लेल से हम अपनाके गौरवान्वित बुझै छी जे हमर प्रकाश ओहि नाटकके मंचन ओहि समयमे कयलनि जे अध्यापकीय धन्धा दिस पढ़ी तहन तऽ बहुत रास बात जुड़ऽ लागैए जे हरेक समयमे मंचनके आ अनुवादके एकटा पॉलिटिक्स होइ छै। पॉलिटिक्स मतलब राजनीति नहि, पॉलिटिक्स मतलब ध्येय धारणा जे ओ अनुवाद किया भेल। 1881 ईस्वीमे चंदा झा पुरुष परीक्षाके अनुवाद किया केलनि? ओ तऽ अपनो लिख सकै छलाह संस्कृत, मुदा पुरुष परीक्षाके अनुवाद करब ओहि समयमे एहि लेल जरूरी छलै जे भारत देश स्वाधीनता संग्राम, प्रथम स्वाधीनता संग्राम हारि गेलाक बाद से चंदा झाके बतेबाक छलनि जे हे मैथिल समाज, मिथिला भाषामे रामायण लिख कऽ आ पुरुष परीक्षाके मैथिली अनुवाद कए कऽ जे अहाँके देशके लेल की करबाक अइ। जे जे किताब 13वीं शताब्दीमे जखन कि दुनिया भरिके कोनो भाषाके स्वरूप बनिए रहल छलै, ताहि समयमे मैथिली एहन सौभाग्यशाली आ महत्वपूर्ण भाषा छै जकर प्राथमिक श्रेणीके लेखक ज्योतिरीश्वर धूर्त समागम लिखलखिन, जखन कि सनातन धर्मके विजय, बौद्ध धर्मके विलय आ जे ही महायान तक समाप्त होइए गेलै, हीनयान होइत होइत तंत्र मंत्र सबमे जहन आबय लागल छलैए तऽ ओहि से धूर्त समागममे देखायल गेलै जे समाज कतय यऽ आ समाजके जनताके कोना सोचबाक चाही, आ तकर एते दिनके बाद 14हम शताब्दीमे लिखल गेल नाटकके 21म शताब्दीमे आबिके प्रकाशके मैलोरंग आ कि हमर मैलोरंग आ कि हमरा सभक मैलोरंग एहि मंचसँ जे ई सबटा बात जहन प्रकाश ओहि कृतिके पुनर्प्रकाशन कयलनि तऽ ओहिमे हम लिख चुकल छी जे से मैलोरंगके टीम एकटा राष्ट्रीय स्तरके लेल, भारत देशके लेल, मैथिलीके लेल नहि, भारत देशके लेल एकटा महत्वपूर्ण काज कयलनि हेँ। मुदा बीतल 4 दशकसँ मैथिली लेखनमे आ मैथिली पाठकमे जे विसंगति सब आयल छै, 1.25 लाख टका, 1.5 लाख टका, 2 लाख टकाके मोबाइल राखब लोकके से सुविधगर लागै छै। मुदा 3-4 टा प्रकाशक छथि, हीरेन्द्र जी आगू से नामो गना देता, आ सब प्रकाशकके मिला कऽ मैथिलीमे प्रतिवर्ष 200 से बेसी किताब नहि छपैए। ओहिमे 50 टा किताब एहन अवश्य होइ छै जकरा पढ़ल जेबाक चाही। ई बात हम कैक मंचसँ कहि चुकल छी, मुदा मैथिल जन पर एकर कोनो प्रभाव नहि पड़ै छनि। दुनिया भरिमे से मदन जी आगूमे छथि, प्रसिद्ध पत्रकार आ दुनिया भरिके चीजसँ अवगत रहै छथि, बी एन झा जी छथि, ई सब हमरा जे गलत करैत हैत तऽ सही करता। मुदा दुनियाके कोनोटा देश एहन नहि छै जाहिठाम कमसँ कम इंग्लैंड अमेरिकाके बात नहि, यूरोप अमेरिकाके बात कहिए सकै छी जे $10 से कम कीमत कोनो किताबके हुए आ मैथिलीके अधिक से अधिक महग किताब जे होइ छै तकर दाम $3 होइ छै, जकर पेज कम से कम 500 होइ छै। मुदा मैथिलीमे बिहार आ झारखंड मिला कऽ 32 आ 11 33 टा विश्वविद्यालय छै, जाहिमे कम से कम 300 350 कॉलेज छै आ सब ठाम एम ए स्तरके पढ़ाइ छै। लगभग 500 से 600 के आसपास मैथिलीके अध्यापक छै जे मैथिली शिक्षासँ, मैथिली शिक्षणसँ, मैथिली भाषाके लेखनसँ जिनकर रोजी रोटी चलै छनि, जे जीबै छथि मैथिलीके बल पर। हमरा सब मैथिली सेवी छी, ओ मैथिली जीवी छथि आ किछु गोटे मैथिली भोगी छथि। तऽ मैथिली जीवी लोकनि एतेक छथि, मैथिलीके नाम पर से किछु नाटककारो सब एहन छथि जे नाटकके मतलब बुझै छथिन जे थपड़ी बजायल गेल कि नहि। ओ बाबू थपड़ी बजायल गेल, निर्देशक आ से अभिनेताके संयुक्त प्रयाससँ अहाँके जे समन्वित प्रभाव पड़ल, ओ प्रभाव कतेक दूर धरि मैथिल जनताके आगू अनलक। बुधिबधिया सनक नाटक जे गंगेश गुंजनके लिखल छनि, हालहिमे एकटा किताब नाटक प्रकाशित भेल, आंतिगोने एकविंशत, ग्रीक मैथोलॉजी पर आधारित एकटा नव ढंगे आइके समयके दिग्दर्शित करैत ई नाटक उदय नारायण सिंह नचिकेताके छनि। एहि बीचमे नाटक तऽ बहुत लिखल गेल, मुदा ओहि नाटकके उद्देश्य शिल्पेटामे ओ रहि गेला। हुनकर उद्देश्य जे होइ छै, जे नाटक लिखल किया गेल, आषाढ़ का एक दिन, ओ कालिदास के कथा नहि छियै। तहिना आधे अधूरे कोनो एकटा भग्न मनस्थिति के व्यक्ति के चित्रण नहि छियै। ओहिमे कहल की गेलैए आ ओहि कहनमे समाज कतेक उपस्थित छै, समाजके से उद्वेलित करैके लेल ओ नाटक कतेक मजबूत छै, से केहन छै, ई हेबाक लेल हिरेन्द्र जी के चिंता तऽ जायज छनि, मुदा नाटककारके जे से रंग निर्देशक आ रंगकर्मीके बल थपड़ी लूटै छथिन, ओहिसँ कने सावधान हुअ पड़तनि। आ मैलोरंगके पछिला 8-9 बरखके से प्रयास मैथिली नाटककार लोकनिके एतबा बुझा देलकनि जे हमसब रंगकर्मी लोकनि आ रंग निर्देशक लोकनि नाटककारसँ आगू आबि गेल छी, अहाँके पाछू पाछू नहि छी। अहाँ जँ एहन नाटक नहि दए सकै छी मंचके तऽ अहाँ नाटक लिखनाइ छोड़ि दिअ। हमरा पीढ़ीमे किछु गोटे नाटक एहन लिखै छथि जिनकर कथानक एतेक अविश्वसनीय होइ छनि जे ओ समाजके हठे विश्वासे नहि होइ छै जे ई बात होइतो हेतै समाजमे। ओ 50 बरख 60 बरख 100 बरख पाछूके कथाके अपन नाटकमे दए कऽ आगू आनय चाहै छथिन आ किछु लिख देब आ किछु संवाद कए लेब तऽ बकैती होइ छै, ओ सड़क पर खूब होइ छै। मुदा जखन एहि बरखामे हरेक जे केओ एला है हुनका जेबा अयबामे न्यूनतम जँ मेट्रोसँ आबि जायब करता, जे कि आब लोक नहि करैए, 1000 टाका आ 4 घंटा समय जिनकर खर्च हेतनि तिनका लेल एकटा नाटककार मैथिलीमे एहि स्थितिमे नहि छथि जे ओ न रंगकर्मीके के तृषा शान्त कए पाबै छथिन आ न से श्रोता आ कि भावकके। एहि स्थितिमे से जँ अध्यापक लोकनि कने पाछू छथि तऽ ओ हेबाके छै, कारण जे हम जे दू राज्यके छात्र लोकनि, शोधार्थी लोकनि, दर्शक लोकनि पर नाटकके आधारित देखय चाहै छी, ओहिठाम शिक्षासँ आ रंगकर्मसँ नाता एतेक टूटि गेलैए जे ओकरा आब नाटक बड्ड प्रिय नहि लागि रहल छै। ताहिमे रंगकर्मी आ रंग निर्देशकके दोख नहि छै, ओहिमे नाटककारके दोख छै जे नाटककार एहन करथि, आ दोसर शिक्षण पद्धतिके दोख छै जे ओ शिक्षक लोकनि नव पीढ़ीके एहन मनस्थितिमे आनि नहि पाबै छथिन, एतबा ओ बना नहि पाबै छथिन जे ओकरा नाटक दिस किछु आगू अयबाक चेष्टा ओ करय। भरत मुनि के जे नाट्य नियम छनि ओहि नाट्य नियम के पालन 100% हैब। आ बहुत रास आगू बात आबि गेलैए। भरत मुनि तऽ कहलखिन जे मंच पर शवदाह नहि हेबाक चाही, मंच पर सूतल नहि जेबाक चाही, मंच पर भोजन नहि हेबाक चाही, मुदा ई सबटा चीज आब भऽ रहल छै आ हेबाक गुंजाइश छै। शवदाह आगि नहि जरायल जाय, मुदा आगि जरि रहल छै से देखायल जा सकैए। ई आधुनिकताके कारण छै। भरत मुनि हाथ पकड़ि कऽ किनको नहि रोकने छनि जे अहाँ नव प्रयोग नहि करू। रंगकर्मी नव नव प्रयोग कए रहल छै, मुदा समाजके बुझैके क्षमता आ समाजके बुझबाबैके क्षमता जे अध्यापक लोकनिमे छनि आ समाजके बुझाबैके क्षमता जे लेखक लोकनिमे छनि, ताहिमे मैथिली नाट्य लेखन आ मैथिली नाट्य अध्यापन एखन बड्ड पाछू छै। एकरा आगू अनबाक जरूरत छै। जी जी, बहुत बहुत धन्यवाद देवशंकर जी के। अपने सा कार्यक्रम के आरंभ करेलिए एहि दुआरे जे बीज भाषण कोनो विद्वानेसँ दियायल जाइ छै आ अंतमे समीक्षा अहीँके करऽके अइ, हम मात्र संचालन कऽ रहल छी, तेँ आरो वक्ता पर ध्यान देबाके अहाँके। तऽ दूटा बात तऽ निकलि कऽ आयल जे देवशंकर जी निश्चित रूपसँ ई गछै छथि आ हमरो हिनका समर्थन करै छनि जे लेखने नाटकमे बहुत कमजोर भऽ रहल है। जब मजबूत नाटक होइ छै तऽ देखियौ कतेक प्रशंसा एखनो कयलनि जे 14म शताब्दीके नाटक 21म शताब्दीमे दिल्लीमे खेलायल जाइ छै, जेकि मिथिलामे लिखल गेल रहै। तैँ एखन पहिल अभियोग जे लागल जे नाटकक ह्रासके कारण जे नाट्य लेखन नहि भऽ रहल है। खैर, और बहुत बात एतै। मैथिली जे छै, हम बम्बईमे रहै छी तऽ हमरा एकटा की छै जे केओ अबैया तऽ कहै छियै कतऽ आयब, बोरीवली, तऽ ईस्ट की वेस्ट, विरार ईस्ट की वेस्ट। मिथिलामे सेहो एकटा छै, हमसब कोनो दुर्भाग्यके कारणे पाया पार आ पाया ओहि पार आ एहि पार जे छै उत्तर आ दक्षिण भऽ गेल छी। मैथिली आ मिथिला जतबे नेपालमे छै ततबे ओतऽ संख्या कम छै, मुदा गुणवत्ता हमरा हिसाबे छै। ओ तऽ छैहे अर्थशास्त्रके नियम जे quality and quantity are inversely proportional. हमरा लोकनिके संख्या बहुत भऽ गेलै, मद्रास तक कथा गोष्ठी, विद्यापति पर्व समारोह आयोजन कऽ रहल छी, गुणवत्ता बहुत घटि रहल है, से हमरा स्वीकारऽमे कोनो मने नहि भऽ रहल है, दुख जे नहि किया छै छै। तऽ हम पहिने चाहब जे हमर दिल्लीके श्रोता दर्शक जे छथि तिनका हम नेपालक एक आयोजक युवासँ, जे नेपालमे अक्सर फिल्म फेस्टिवल, नाट्य उत्सव या अन्य आन सांस्कृतिक कार्यक्रम, मंचीय कार्यक्रमके आयोजन करै छथि, श्री कुमार भास्कर जी, आ हुनका केहन लगै छनि जे नाटकक प्रति लोकक रुचि की मात्र सिनेमा टीवी के चलते भऽ गेलैया या नहि, नाटक विधाके जे कलाकार लेखक, जेना श्रीमान एकटा बहुत ठोस गप कहलखिन जे तेहन नाटके नहि आबि रहल है जकरा लए लोग ललायत हो, ई हमहूँ अनुभव करै छी। तऽ कुमार भास्कर जी, संक्षेपेमे अहाँ अपन एकदम बिना किताबीके कोनो शुद्ध जे अनुभव केने होइ, काहे जे अहाँ कार्यकर्ता छी, अहाँ आयोजक, आ सबसँ अहाँके ताजा ताजा तरुण जे कहै छी से युवा मस्तिष्क, तऽ अहाँ अपन विचार राखू हमरा सभक बीच। धन्यवाद। सबसँ पहिले हम सबके प्रणाम करऽ चाहब। हमरा अखन दोहरा खुशी अइ, एक तऽ कटके विमोचन भेलै, तकर बाद अखन सत्रमे छी, ई खुशी कने कम छै। दोसर खुशी की छै कि एनएसडी जे अपनेमे छै, नेशनल स्कूल ऑफ ड्रामा, ओहि ठाम पर आबि कऽ बाजि रहल छी, ओहि ठाम पर आबि कऽ ठाढ़ भऽ पायल छी, ओ अपनेमे गौरववला बात छै। ओहो पर नाटकवला बात भेल, ओहो पर नाटक विमोचनवला पुस्तक जे भेलै ओहिसँ भेलै, ओहो जे पहिल जे छलै हमरा नाटक से शुरू भेलै। हँ, जाइए हम बजनाइ माने लगभग सबसँ छोट हमही छी, तऽ ओहिमे भूमिका देबऽके कोनो नहि छै। हमर अनुभवके बात जो कहल जेतै तऽ नाटक तहिया अखन आ करेंट सिचुएशनमे जे ओहि पार एहि पार केना चलि रहल छै कहल जेतै तऽ ओहिमे एकटा शब्द बड़ नीक छै अंग्रेजीमे आ मैथिलीमे ओकरा ओहिसँ आओर उत्कृष्ट छै कि गूज बम्स आबऽ पड़लै तऽ मजा आयल वला बात। तऽ ओकरा गूज बम्स तऽ छैहे, मगर मैथिलीमे ओ तऽ आओर उत्कृष्ट होइ छै, देह भुलका देलकै तेहन नाटक नाटकवला बात छै। तऽ ओ देह भुलकाबऽवला बात जे कहल जाइ छै ने, तऽ छोटमे अपन परिचय अपने दी जे हम सिनेकर्म, सिनेमा पढ़ऽ गेली, सिनेमा पढ़ली, शॉर्ट फिल्म डॉक्यूमेंट्री बनेली, ओहिए किछु किछु पुरस्कृत भऽ कऽ फीचर फिल्म बनेली आ फीचर फिल्म बना कऽ ओहिपर फेर नाटकमे एलियै। तऽ हमरा लगैए नाटक प्रतिके रुचि जे छै पीढ़ी दर पीढ़ीवला जे छै ने, अपना सबके छठिके जे उतारल जाइ छै, सौंपल जाइ छै, एक पुस्तासँ होइ छै दोसरके सौंप देल जाइ छै, तऽ ओहि प्रति कनि उदासीनता छै, चाहे एहि पार रहै चाहे ओहि पार रहै, एहिके कनि कम बुझल अइ, मगर ओहिसँ बेसी नेपालके अनुभव कयने छी, ओहि जरे रहल छी, ओहि जरे कएटा कार्यक्रम सालमे दर्जनों कार्यक्रम सब आयोजन करैत करैत एक्सपीरियंस कयने छी कि आब धियापुतासँ एकटा इहे छै कि प्रोफेसर घरे जन्म भेनाइ, जेना सब कहल गेलै किछु नोकरहारावला, तऽ हमसब ओहीमे छी। तऽ धियापुतासँ रङ्गमञ्चवला नाटकवला जे रहै पुस्तक सब पढ़ैत बहुते गोटेके हम नहि पहिचान पाइलियै, मगर हमरा तऽ अखन आदरणीय प्रकाश जीके कएटा लेखनवला रहै हुनका रहै, फेसबुकमे तऽ ओहने जुड़ले छी, तऽ कएटा बात सब जे रहै छै। अखन ते आप एंट्री केलियै, हमर पहिल I N S T मे आबऽ पाइलियै, मगर एहि बीचके जे पिछले किछु महीना पहिले जे भारत रंग महोत्सव छलै ओकरा नेपालीय आयोजनमे हम सक्रिय रूपसँ छलियै, तऽ भले अइए नहि पहुँचल पर अइएके चीज ओतऽ तक हम ओतने सकार अथीमे लागल छलियै चरियामे। तऽ हमर एक्सपीरियंस छै जे हमरा जहाँ तक नेपालके हिसाबसँ कहल जेतै तऽ अपन स्तर पर, व्यक्तिगत स्तर पर सब पुरजोर लगेने छै। इहे छै कि संगठित हिसाबे, संगठनात्मक हिसाबे बहुत कम भऽ गेल यऽ। नाटक हिसाबे अखनो कहल जेतै तऽ एम्हर कहैत सर तऽ कहल गेल लेकिन स्खलन भेल छै, मगर हम काठमाण्डू देखै छियै कि साल दर साल ओहि नाटक थिएटर सब बढ़िते जा रहल है, बढ़िते जा रहल है। अखन ओहूमे ओहिसँ बेसी पॉजिटिविटी हम की देखलियै कि नया नया वक्त, नया नया जे पुस्ता सब छै ओ सब बेसी से बेसी बढ़ि चढ़ि कऽ भाग लै छै। ओ सब प्रशिक्षित होबऽ लेल बेसी बेसी अबै छै, तब अपन अपन नाटक सब तैयार करै छै। हँ, उएह सब एक बेर शुरू कर दिए तऽ ओकरा मजा आबि क्वालिटी बढ़ैत जेतै, से तऽ अपन छैहे। मगर जाहि हिसाबसँ हम ओहन उत्साह देखै छियै ओहि प्रति हमरा लागैए कि साँचोके ई ओहि प्रतिके जे सक्रियता भऽ रहल ओ गुजबम्स आदि हुलकावला छै। बहुत बढ़िआँ। आब हम प्रसन्नताके संग सूचित करी जे हमर एक प्रतिभागी सविता जी आबि गेल छथि। हम हुनका आग्रह करबनि जे अपने आबि कऽ अपन आसन ग्रहण करी। मंच पर आबि गेल छथि श्रीमती सविता झा जी। आ कार्यक्रमके हम आगाँ बढ़बै, जेनाकि युवा आयोजक कुमार भास्कर जी कहलनि जे नेपालमे ठीक ठाक भऽ रहल छै, जन समर्थन छै। बृहद मिथिला जे हमरा लोकनिके, जकरा हम अखन दिल्ली तक मानै छियै जे हमसब कमे कमे मुदा दिल्ली तक खूब नीक जकाँ पसरल छी। नाटकक असल तऽ छै जे नाटक तऽ एकटा साहित्य छियै जे पोथीमे कथा कविता गीत जकाँ राखल छै, दोसर मंच छियै जाहिपर खेलायल जाइ छै। मुदा दुनूके बीचमे असल जे होइ छै से अभिनेता, डायरेक्टरो अभिनेतेके सोच कऽ सकै छथिन। सोनाके सोनार जे छै से गहना गढ़ि सकैए, अल्मुनियम आ लोहाके गहना सोनारके गढ़ऽ बड़ कठिन होइ छै। तऽ हम बुझै छियै जे नाटकोमे अभिनेता सबके जे अपन अनुभव छै से सबसँ महत्वपूर्ण होयबाक चाही। एहि क्रममे हम बहुत माजल कलाकार जे नाटकक नव नव विधा जेना एकल अभिनय या कथाके मंचन कऽ देब, जे ई सब प्रमाणित केलक है जे नाटकके आलेख जे छै से ओतेक महत्वपूर्ण नहि छै जतेक महत्वपूर्ण छै कलाकारके अपन क्षमता। निर्देशक तऽ स्वाभाविक हरदम एकटा अभिभावक होइते छै। एहि लेल हमरा मंच पर हमर गामक पड़ोसी कश्यप पवन जी उपलब्ध छथि। हमरा लगैए हमरासँ बेसी अहाँ सब हिनकर क्षमतासँ परिचित हैब, तैँ हिनकासँ हम बुझऽ चाहबनि जे ई बहुत समय दै छथिन आ बहुत जकरा कहै छै अंग्रेजीमे डेडिकेटेड कलाकार छथि। हिनकर की अनुभव छनि, किया हिनका संग संग आत्मासँ प्रेम करऽवला लोकके अछैत जयनगर, जनकपुर, राजनगर, कोइलखसँ लऽ कऽ दिल्ली तकमे नाटकक बहुत धीरे धीरे क्षीण भेल जा रहल छै। आन आन आयोजन बहुत होइ छै, चारि चारि दिनके विद्यापति पर समारोह दरभंगा, पटना, बेनीपुर जहाँ तहाँ होइ छै, मुदा ओहिमे नाटक नहि होइ छै। बा होइ छै तऽ 3 बजे रातिमे जखन दर्शक मने कलाकारोमे से एक दूटा भागि गेल रहै छै। हँ, तऽ हम हुनका अनुभव चाहबनि आखिर ओ की पबै छै जे किया लोक नहि जुटि रहल छै। क्या तऽ कहै छै वो क्या जाने पीर पड़ाई जिसके पाँव न फटा बेमाई। तऽ कलाकारे असली कहि सकैए। हमहूँ सब जहिया मंच पर नाची तऽ तखन बहुत चीजके अनुभव हुए। 15-20 वर्षसँ नहि केलहुँ हेँ तऽ आब हम ओतेक नहि कहि सकै छी। तैँ पवन जी से हम आग्रह करबै जो सुच्चा अपन ओ अनुभव, हम बारम बेर एकटा शब्द दोहरा रहल छी, किताबी नहि, किया तऽ किताब आब सब लग उपलब्ध छै। आब जँ नहियो पोथी खोलब तऽ AI के कहबै, चैट GPT के कहबै, जेमिनी के या ब्लॉग के कहबै, ढेर रास गप अहाँके बता देत। मुदा जे भीजल अनुभव जकरा कहै छै जे से कलाकार अपन अनुभव हमरा लोकनिके कहत, ताकि हमरा लोकनि ओहि दिस आगू हमर मैथिली भाषा शोध परिषद जकर दोसर अंग सांस्कृतिक विकासके सेहो छै, ताहिमे ओ जे छै से हमसब ओकरा पर ध्यान देब। तऽ आउ पवन कश्यप जी से। जी धन्यवाद। हमरा पुर्जा निकालऽ पड़ल। एकदम स्वतंत्र छी अहाँ। टाइटिल एहि सत्रके देखबै छी। मैथिली रंगमंचक वर्तमान परिप्रेक्ष्य, मैथिली रंगकर्मी आ रंगमंचक वर्तमान स्थिति, केंद्र आ राज्य प्रायोजित सांस्कृतिक कार्यक्रम सबमे मैथिली कला संस्कृतिक प्रति दृष्टिकोणक समीक्षा समीक्षा तैं कने निकालऽ पड़ल। चलू ने। सर कहलखिन धन्यवाद सर। नवीन भैया सहीमे बीज रूपमे एहन चीज छिड़िया देलखिन हेँ जे कने हुनके गपके आगू लऽ कऽ बढ़ल जाय तऽ बहुत रास समय चाही, लेकिन हम विशुद्ध अनुभवके आधार पर कहब। अनुभवके आधार पर एहि दुआरे जे हमरा बगलमे डॉक्टर नित्यानंद गोकुल बैसल छथि, हमसब गोकुल भैया कहै छियनि और परिचय हमरा सबके बहुत बढ़िआँ नहि अइ नजदीकी, लेकिन जाहि समयमे हमसब कॉलेजमे रही ताहि समयमे नवीन भैया मधुबनीमे जमघटके लऽ कऽ जमघट कऽ देने रहथिन मैथिली रंगमंचके, तैँ ओहिठामसँ गप शुरू करै छी। तकर बाद दिल्ली आबि कऽ जे मैथिली रंगमंचके चीजके देखलियै तऽ पहिले नहि होइ अपना सब दिस जे नव बछड़ाके बरद बनबै छलै तऽ केना बनबै छलै, हर बहैत बरदके पाछू पाछू ओहि बछड़ाके घुमबै छलै, तऽ तेना तेना कऽ तऽ गोकुल भैया जाहि समयमे रहथि ओहि समयमे बच्छा जकाँ घुमैत रही आओर दिल्ली आबि कऽ ओहि चीजके देखलियै, कतहु कतहु मजबूरियो भऽ गेल नाटक केनाइ तऽ करैत रहलहुँ। ओहि अनुभवके आधार पर कहब तऽ मोटा मोटी दूटा चीज छै। सबसँ पहिल चीज ई छै जे हमसब जाहि रंगमंचके बात कऽ रहल छी ओ पूरा मैथिली संस्कृतिके 0.5% जाहि लऽ कऽ एतऽ हमसब बैसल छी। मैथिली रंगमंच जे छै से लोकमे छै, ओहि लोक रंगके हम एक दिससँ बाँटि दै छियै कंटेम्प्रेरी थिएटर, वर्तमान रंगमंच, लोक रंगमंच। कहै छथिन लोक नहि अबै छै, लोक अबै छै, अहाँके दिल्लीमे नहि आयत, लोक अबै छै गाममे, लोक अबै छै लोकमे, ओहिठामसँ सेहो रंगमंच विलीन भऽ रहल छै। ओ तऽ समयके खेल छै, जहिना आन आन विधाके समय प्रभावित कऽ रहल छै तहिना रंगमंचोके प्रभावित कऽ रहल छै। लेकिन जब पॉइंट वर्क पर आबी जे मैथिली रंगमंचके वर्तमान स्थिति, सम्पूर्ण मैथिली रंगमंचके नहि कहि कऽ जे हमरा दृष्टिए देखी तऽ मधुबनी, पटना आओर दिल्लीके देखै छी और खास कऽ दिल्लीके देखै छी जाहिठाम सामर्थ्यवान बला आइ और रंगमंच एक तरफ बहुत बेहताशा बढ़लैए। अहाँ सबके बहुत खुशी हैत जे मैथिली रंगमंचके पहिल रेपर्टरी भेलै मैलोरंग और आइ दिल्ली एहन शहरमे 7टा मैथिली नाट्य संस्थाके सरकारी रेपर्टरी छै। तऽ हम सिर्फ निराशावादी बात नहि करब, लेकिन जस्ट पलटि कऽ देखियौ तऽ 50टा कलाकार नहि छै, कलाकार नहि छै 50टा। किया नहि छै? हमसब समस्या पर एहि तरहक बहुत रास आयोजन देखैत देखैत पैघ भेलहुँ हेँ, बहुत रास बात हमसब एहिठामसँ सुनि कऽ घर जाइ छी और ओकर बाद ओ बात बिसरि जाइ छियै। केवल समस्या पर बात करै छी, हमसब समाधान पर आइ तक बात नहि केलियै सीरियसली। नतीजा आइ छै जे 8टा 7टा रेपर्टरी, 50टा कलाकार, अहाँ देख लियौ दिल्लीमे जते गोटा रहै छी कतेक मैथिली नाटक देखै छी और कतेक नव चेहरा देखै छी। दोषी के के दोषी? एकटा फेसबुक पर कहानी पढ़ैत रहियै, एकटा कोनो जीव छै, हम नाम बिसरि रहल छी, जे अपना बच्चाके जन्म दै छै और फेर वएह अपना बच्चाके भक्षण बना दै छै। कमोबेश मैथिली रंगमंच संगे सएह भेलै, तैं आइ दिल्लीके मैथिली रंगमंच जे किछु प्राप्त कऽ सकै छल ओहिसँ वंचित रहि गेल। खैर, दोसर बिन्दु अबै छै और एहिमे जे सबसँ पैघ बाधा छै तऽ बाधा छै सरकारी संस्थान और सरकारी संस्थानके ग्रांट। दिल्लीमे 90% मैथिली रंगमंच ग्रांटके लेल भऽ रहल है, नंबर 1। और ओ ग्रांट के लेल जाबे रंगमंच होइत रहत ताबे मैथिली रंगमंच के एकटा सुखद भविष्य हम अहाँ नहि देख सकै छी। हमर व्यक्तिगत अनुभव है, भऽ सकैए डिफरेंस होइ, अहाँ सबके ओहिसँ सहमति नहि हुए। की कारण छै? कारण दोसर कारण हम देखै छियै तऽ दोसर कारण होइ छै दृष्टि। दृष्टि ई जे अहाँ ककरो नेतृत्वमे काज करै छी, आओर नेतृत्वके दृष्टि कहलखिन हेँ जे स्क्रिप्ट स्क्रिप्ट भेलै, लेखने पर लै छी, लेखनके दृष्टिके स्क्रिप्ट। हम ई कहब जे आन विधाके तऽ बाते छोड़ू, हमसब जे केओ मैथिली रंगमंचसँ जुड़ल छी ओ या तऽ मैथिली रंगमंचके स्क्रिप्ट नव नव बहुत लिखा रहल छै आओर क्वालिटी वाइज स्क्रिप्ट लिखा रहल छै। ऋषि वशिष्ठ भैया जनक 4टा 5टा स्क्रिप्ट लिखला है और बाल साहित्य में साहित्य अकेडमी भेटल छै। एखन भाई भास्कर जी के स्क्रिप्ट एलनि है, रोशन जी बहुत रास स्क्रिप्ट लिखला है, नीक की बेजाय ओ तऽ जहन परफॉर्मेंस में जेतै डायरेक्टर एक्टर लग तकर बाद बात हेतै। लेकिन जब हम मधुबनी से लऽ कऽ दिल्ली तक आबि कऽ मधुबनियोमे कमोबेश वएह हालत छलै जे अपने हाथे सृजन होइ छलै आओर फेर अपने हाथे ओकरा ह्रास होइ छलै। कमोबेश ई हमर जे मैथिलपन अइ ने, मैथिलपन ई व्यक्तिसँ पैघ विधा नहि हुअ दै छै। ई जे मैथिलपन अइ ई सम्भवतः आन आन विधामे सेहो होइत हेतै, नाटकेटामे नहि, नौकरियो चाकरीमे होइ छै, सब किछुमे होइ छै, खेतीबाड़ी सबमे होइ छै। तऽ ई मैथिलपनके एकटा हमरा सबके पर बात करऽ पड़त जे एकर समाधान समस्याके जे एकर बात कऽ सकी जे आगू बढ़ी। दोसर छै जे केना हेतै जब हम नाटके कऽ कऽ जीब तऽ दिल्ली एहन शहरमे कमसँ कम जीबै लए जे एकटा मिनिमम राशि चाही तऽ ओकर उपार्जन नहि हेतै, तऽ एकटा ओहो समस्या छै आर्थिक। आओर तेसर आओर सबसँ पैघ समस्या जे छै ओहो समस्या छै जे एहिठाम अहाँ नाटक करू तऽ अहाँ कन्यादान कऽ रहल छी। जेना अपना सब दिस कन्यादानमे जते भार होइ छै ओतबे भार नाटकोमे होइ छै। आर्टिस्टके बजाउ, नाटक करू, रिहर्सल करू, सब किछु करू, तकर बाद दिल्ली एहन शहरमे एतेक प्रमुख, हम बाकी नहि कहू, साक्षात उदाहरण देखियौ जे दिल्ली एहन शहरमे एतेक प्रमुख आयोजन भऽ रहल छै और सामने सबटा सीट खाली है। मतलब आमंत्रण पत्र या कई जमाना में जे कार्ड नहीं पठाओ, आमंत्रित नहीं करू तो हम नहीं आयब, चाहे अहाँ जे करी। तेसर ताहि दुआरे कने हमरा सबके भाव भऽ कऽ देखऽ पड़त। और दोसर जे छै जे विषय के जे दोसर भाग छै जे सरकारी आयोजन में मैथिली संस्कृति के की स्थान छै, की पबै छै, तऽ जब हम केंद्र सरकार से शुरू करी तऽ केंद्र सरकार के जतेक स्कीम वाइज बजट छै ओहि बजट में लगभग 1.5% हमसब बिहार में छी, 1.5 से 2%, और जतेक ग्रांट रिलीज होइ छै लगभग 2% बिहार में छै और 0.5 0.75% प्योर मैथिली में जा रहल छै। तऽ अहाँ दोसर दिस इहो नहि कहि सकै छी जे अहाँ लग पाइ नहि अबैए तेँ नहि रंगमंच करै छी। ई एकटा समस्या छै सरकारी पक्षके एकर जे दोसर पार्ट है ताहिमे कहै छै। 7टा कहबे कयलहुँ वित्त पोषित, सरकार द्वारा वित्त पोषित ई संस्थान छै रोपट्रीके मैथिलीके ग्रांटमे अहाँके भेट रहल है। तहन तहन प्रश्न उठै छै, तहन जे अगिला डेगमे देखबै तऽ देखबै जे आखिर ई जा कतऽ रहल छै, ई पाइ जा कतऽ रहल छै। एकटा मामूली उदाहरण देब हम, केंद्र सरकार के बात छोड़ दियौ, 500 के लगभग सांस्कृतिक क्षेत्र छै पूरा देश में, जब ओहि सब ओहिमे एकटा मिथिला है हमर, ओ तऽ ओकर बाद ओहिमे सहभागिता बहुत कम है तऽ छोड़ि दियौ। जे अहाँके डेडिकेटेड अहाँके लेल संस्थान है, अहाँके भाषाके लेल संस्थान है, ओ पाइ खर्च करै छै मैथिली बाल नाट्य कार्यशाला पर और नाटक होइ छै हिंदी में। अहाँ सब प्रबुद्ध लोक के एहि विषय पर सोचऽ पड़त। चूंकि हम कलाकार छी तें हमरा ई आक्रोश आबि रहल है। अहाँ कहै छियै, अहाँ समीक्षा करियौ पिछला 10 साल के कार्यक्रम के। मैथिली मैथिली एक तऽ मैथिली कलाकार एहनो देखलियै जे नाटक के कारण घर बिलटि गेलैया, हमरे पड़ोस में छै, नाम नहीं लेब ककरो, लेकिन मैथिली नाटक के कारण घर ओकर बिगड़ि गेलैया। जिम्मेदार हम अहाँ नहीं छियै। हम अहाँ जब प्रबुद्ध वर्गके कहै छियै, प्रबुद्ध छी, तऽ जिम्मेदार हमहूँ सब छी। आँय यौ, जे केओ सरकारी तंत्रमे छी ओ बुझैत हेबै GeM, GEM, government e market place, एकटा पोर्टल सरकार लॉन्च केलकै कि जतेक वेंडरके अहाँ हायर करू जेमसँ करू। एतऽ तक ठीक छै। ई नाटक करब, स्टेज, लाइट, साउंड, गाड़ी बाड़ी, होटल वोटल सबटा जेमसँ करू। कलाकार मजदूर छियै। 73 टा छठिमे एहिठाम कार्यक्रम भेलै और कलाकार जेमसँ हायर कयल गेलै और सब कोनो कलाकार के मुंह से चुई शब्द नहीं निकललै। हम केवल दोष व्यक्ति के नहीं दै छी, हम अपन व्यक्तिगत अनुभव कहै छी जे ओतबे दोषी हमहूँ सब कलाकार छी और बावजूद ओकर ओहि संस्थानसँ अपन हक नहि मांगि कऽ हाथ जोड़ि कऽ छी, तऽ जिम्मेदार हमहूँ कलाकार छी। क्षमा करब, कने हम आक्रोशित भऽ गेल छलहुँ, कारण हमर व्यक्तिगत क्लेश है, दुख है, नहीं नहीं ठीक जे हमरा व्यथित करैया और ओ व्यथा निकलि रहल। एहि सब चीज के बात छै। फेर दोसर सत्र में धन्यवाद। पवन जी के व्यथा लगैया सबके स्वीकृत हैत। वास्तवमे समाजो जे छै से रंगमंच के दिस बहुत, एक तो मैथिली साहित्यके एखन पता नहि, लिखाइ ढेर छै, पढ़ै केओ नहि छै। तहिना रंगमंचोके सबके रुचि छै, मुदा ओहिमे सहयोग करऽ लए तन मन धनमे सँ कोनो तरहे नहि केओ करऽ लए तैयार होइ छै। अर्थात व्यवस्थापनके कमजोरी छै। वास्तवमे केहनो पैघ संस्था हुअ, अगर निदेशक ओकर, व्यवस्थापक ओकर उचित नहि हुए तऽ कतबो मजदूर काज करए, कतबो धन लागए, घाटामे होइते टा छै। आ नीक व्यवस्थापक रहै छै, अभावोमे आगू बढ़ि जाइए। बहुत रास कार्यक्रमके आयोजन करैत रहली है माननीय सविता झा जी। हमहूँ 3-4 टा हिनकर बड़का बड़का आयोजन देखने छियनि। किछु किछु मंचीय कार्यक्रम तऽ जरूर ओहोमे ई कयलनि हेँ, झिझिया तिझिया जट जटिन सब हमरा स्मरण अबैए कतहु कतहु भेल। हम हिनकासँ बुझऽ चाहबनि जे ई लाखक लाखके खर्च कऽ कऽ आयोजन करै छथि मैथिली लिटरेचर फेस्टिवलके, अर्थात साहित्यके उत्सव। नाटकके कोनो हालतमे साहित्यमे सँ अलग सोचले नहि जा सकैए। तऽ हिनको किछु व्यवधान रहल हेतनि, असुविधा रहल हेतनि जे नाटकके बहुत सक्रिय रूपसँ इहो नहि प्रस्तुति करबौलनि, वा जतबे करौलनि से ताहिमे हिनका की असुविधा भेलनि से ई अपन अनुभव साझा करैत हमरा लोकनिसँ। सविता जी ऑने हैत। प्रणाम सब गोटेके। जी जी जी, आशा करै छी सबके हमर आवाज सुनाई पड़ि रहल है। बिना बेसी औपचारिकताके हम सीधे उत्तर पर आबै छी। एक तऽ जतेक महती जे छै से पैघ बनेलियै अपने इमेज या बिम्ब बनेलियै, ओतेक पैघ इमेज नहि छै। अहाँके बहुत आभार एहि बातके लेल जे ओ स्थान देलियै। एकटा छोट प्रयास रहै जाहिमे जकर मुख्य स्वर जे रहै ओ एकटा ऑल्टरनेटिव कल्चरके बात कऽ सकै, जे हमसब जेना एखन बात केलखिन हँ कमल, हमरा लगे ऑलमोस्ट कानेके वर्ज पर छलखिन, हुनकर नोर हमरा खसलनि नहि पर देखाइ पड़ि सकै छलै हमरा सब गोटेके। जे राज्य पोषित संस्था और ओकर दुर्दशा और ओकर उद्देश्यहीनताके बात केलखिन हँ, ओहिमे जे सब चमरा रहल छै, मरि रहल छै, सम्भवतः हमर एकटा समाजशास्त्र हम पढ़ाबै छी आओर पढ़ै सेहो छी, ओहिमे जे मैथिल समाजके जे एकटा हमरा लगैए एकटा स्वर, एकटा एहन बातके जे किछु बात हम कऽ सकै छी, किछु बात हम नहि कऽ सकै छी, ओ किछु बात जे हम नहि कऽ सकै छी या ओ तमाम बात जे हम नहि कऽ सकै छी ओकरा उठबैके आओर ओकरा बनाबैके एकटा बहुत छोट सनक प्रयास छै। लाखों लाखके कोनो खर्चा नहि छै, पैघ इमेज अपने बना देलियै, पर धन्यवाद। तऽ ई छै। ओहिमे जहाँ तक नाटकके नहि शामिल, अगर हमरा सिर्फ एहि प्रश्नके उत्तर करैके, नाटकके शामिल नहि करैके कोनो उद्देश्य या एहन कोनो एजेंडा नहि रहै, कियाकि पहिले जे राजनगर के जे अथी भेल रहै, MLF के जे भेल रहै, ताहिमे कमल छलथि आ कमलके योगदान छलनि ओहिमे, याद आयल छल हमरा पहिलमे अछिंजलके, हँ अछिंजलके संग जे छै से हुनकर योगदान छलनि हेँ। सङ्गहि जे छै से ओतयके एकटा आर जे स्ट्रीट थिएटर ओसभ करै छथिन अर्जुनके, तऽ अर्जुनके सेहो जे छै से एकटा एकटा के छलनि, एकटा मधुबनीके माध्यमसँ जे छै से महाभारत पर एकटा हमरा लगैए जे नाटक भेल छलनि हेँ, महाभारत एक्सटेंशन आर ई भेल छलैए जे हमरा मोन पड़ि रहल अछि पहिले बेरमे। तखन कोनो सायास अथी नहि रहै। दरभंगाके अगर हम बात करी तऽ दरभंगामे सम्भवतः अपने ओकरा तरफ इंगित कऽ रहल छी, तऽ ओहि बेरमे जे छै से नाटकके नहि शामिल करैके कोनो इच्छा नहि रहै। पर हँ, जहाँ तक बाध्यता होइ छै जे फोकसमे की अइ, मने कथीके अहाँ वरीयता दै छियै या कथीके अहाँ वरीयता नहि दै छियै, ओ दोष अहाँ हमरा पर लगा सकै छी, ओ हम स्वीकार करब जे नाटकके जे छै से वरीयता ओहि किस्मके हम नहि देलियै जतेक कि पैनल डिस्कशंसके या फेर जे अन्य सांस्कृतिक कार्यक्रमके देलियै, ओ हम स्वीकार करब। ओ हम किया केलियै, ओकर बहुत लम्बा चौड़ा ओकर आंसर छै, ओकर ओहिमे हम नहि जायब। दोसर जे मोटा मोटी जे आइके विषय छै, जे आइके परिप्रेक्ष्यमे जते हमरा बुझबामे अबैए या जते हम पढ़लहुँ हेँ, जेना हमरा समक्ष बैसल छथि प्रोफेसर नवीन बैसल छथि, कमल, तऽ हमरा लगैए जे डाँड़ भरि नहि, नाक भरि जे छै से ओहि विधामे अपना आपके गलाबै लए जे छै से तत्पर छथि आर गलाइए रहल छथि। एक तरीकासँ हमसभ ओकरा गलेनाइ कहै छियै। तऽ हिनका सबके समक्ष नाटकके आइके की परिप्रेक्ष्य छै, गणेश कुंजन जीके हम देख रहल छियै, नहि छथि, हुनकर बुदबुदियाके बारेमे या ओ जे एकटा बनि सकैत रहै, ओ जे एकटा बनि सकैत रहै, ओ जे एकटा भऽ सकैत रहै, मैथिल नाटकके जे एकटा मैथिली नाटकके जे एकटा स्वरूप भऽ सकैत रहै या जे ऊँचाइ पर जा सकैत रहै, या कुणालके हम बात सेहो करब आइ, ठीक छै। आओर ओहिमे जे लोक धर्मिताके जे छै से हमरा लगैए एकटा पैघ उपहार जे छै से आनल जा सकैत रहै, जाहि लए हमरा लगैए फेर कमलके नाम लेब। हमर मित्र छथि से बात अलग छै, लेकिन ताहि लए नाम नहि लऽ रहल छियै, से हमरा बुझै छथि। तऽ ताहि दुआरे जे छै से ओहि सबके एतऽ हम एकटा एकटा उदाहरण देबऽ चाहब जे निर्भया कांडमे जे छै से बहुत पैघ प्रतिक्रिया भेल रहै समाजमे, बहुत बहुत पैघ प्रतिक्रिया भेल रहै। ओहन प्रतिक्रिया आइ काल्हि जतऽ आन्दोलन खतम भऽ चुकल छै, बहरहाल देखैमे नहि आबै छै। ओकर सबसँ खास बात रहै जे ओहिमे कोनो एकटा संस्था, कोनो एकटा व्यक्ति या कोनो एकटाके ककरो अथी नहि रहै, निर्देशन नहि रहै, अग्रणी भूमिका ककरो नहि रहै, ओ स्वतः रहै, स्वतः स्फूर्त रहै ओ। तैँ ओकर सबसँ पैघ अगर ओकरा जन आन्दोलनमे गिनल जाय, निर्भया जे कांड रहै, तऽ ओकर ओहि जन आन्दोलनके सबसँ पैघ खासियत जे छै से इएह छै जे स्वतः स्फूर्त रहै। हमरा ओ स्वतः स्फूर्त जे छै एकटा आकर्षण या विषयके लऽ कऽ या उद्देश्यके लऽ कऽ, सबसँ पहिने तऽ उद्देश्यके क्वेश्चन करऽ चाहब। बहुत नीक बात कहलथि जे 7टा जे छै से रेपर्टरी एतऽ चलि रहल छै, पर कतऽ जा रहल छै ओ ग्रांट जीबी रेपर्टरीके उद्देश्य की छै? आओर ओ उपहार बनाबैमे ओ जे जन आन्दोलनके रूप दैके जे छै से क्षमता जे छै से किया नहि छै ओ 7टा रेपर्टरीमे से किनको? एकटा प्रश्न चिन्ह हम नहि लगा रहल छी, पर एकर विवेचना जे छै से कयल जा सकै छै। तऽ ओ जे एकटा जतऽ हम बुझियै जे आइ मैलोरंगके किछु भऽ रहल छै तऽ हमरा ओतऽ उपस्थित हमर भेनाइ ओतऽ दायित्व अइ, आइ किछु अछिंजल कऽ रहल छै तऽ ओतऽ हमर दायित्व अइ, ओ रोचकता ओ सातो रेपर्टरी किया नहि पैदा कऽ पाबि रहल छथिन? नंबर 1। नंबर 2 कि नागरिकके तौर पर, एकटा लोकके तौर पर, मैथिल जे हम दिल्लीमे रहै छी आ तमाम साधन अइ जाहिसँ जतऽ कतहु नाटक होइसँ पहुँचि सकै छी, ओतऽ हम किया नहि पहुँचै छी? ई प्रश्न जे छै से रेपर्टरी पर सेहो आ लोक पर सेहो अइ। सम्भवतः हमरा ओकर जे उत्तर दै लए अगर ठाढ़ कयल जाय तऽ हम कहब सम्भवतः ओ उभार, ओ एकटा कहि सकै छियै जन आन्दोलनके जे एकटा आधार होइ छै, ओ जे एकटा आकर्षण होइ छै, ओ जे एकटा कॉमन ऑब्जेक्टिव होइ छै, अहाँके, हमर, ओकर, ओकर निर्देशकके, दर्शकके, अभिनेताके, सबके एकेटा ऑब्जेक्टिव, ओ सम्भवतः कॉमन प्लेटफॉर्म हमरा नहि दिखाई पड़ैए कतहु। आ ताहि परिप्रेक्ष्यमे हम कहि सकै छी जे वर्तमानके जे एकटा क्राइसिस छै, एकरा संकट बुझि रहल छियै, तो संकटके ओतऽ जे छै से देखल जा सकै छै। बहुत बहुत धन्यवाद सविता जी। नाटक वास्तवमे हमहूँ जेना जते आसानीसँ तऽ कहि रहल छी नाटक पछड़ि रहल छै, कम भऽ रहल छै, वास्तवमे ओ एकटा अलग दुनिया होइ छै जकर नहि बेसी तऽ कमसँ कम 15-20 दिनके पहिने रिहर्सल, रिहर्सलमे नाना प्रकारके व्यवधान, फेर मंचके दिन मंच पर तहिया रहै जे मुर्दा संग 15 तऽ गाम घरमे देखै छी। पहिने ओहि गाम घरमे मुर्दा शंख, हमरा लोकनि छोट रही तऽ एकटा किछु अबै घसि कऽ मुँहमे लेप ली। आब तऽ मेकअप, ई जे प्रकाश व्यवस्था, ध्वनि व्यवस्था, नाना प्रकारके, तथापि होइ तऽ छै, कयल तऽ जाइ छै। तऽ जेनाकि एखन सब अजी कहलनि जे आयोजक जे छै से बहुत ओहिपर कंसंट्रेट नहि कऽ पबैए, ई नहि खोलि कऽ कहलनि, लेकिन हम बुझै छी जे कोनो ठाम 5-7 टा विषयके लऽ कऽ जे आयोजन कऽ रहल है, तकरा नाटक लेल 2 मास 1.5 मास पहिनेसँ तैयारी करऽ लेल एकटा समूह चाही, जे कतहु आब नहि छै। आयोजनके क्रममे हम पहिने नेपालके सुदूर मिथिला आ जकरा कहै छै मध्य मिथिलाके आयोजकके गप केलहुँ। हमरा संगे एखन उपलब्ध छथि युवा आयोजक मनीष ठाकुर, जे बड़ौदामे पछिला 10 वर्षसँ छोट छोट आयोजन करैत करैत पछिला साल मैथिली लिटरेचर फेस्टिवलके बृहद आयोजन कयलनि और अपना कतऽ ई विभिन्न धार्मिक अवसर पर, विभिन्न उत्सव पर सेही आयोजन करबैत रहै छथि। अपने ई नाटक नहि करै छथि, अपने ई गीत कथा कविता नहि लिखै छथि, अपने ई नाच नृत्य नहि करै छथि, मुदा सबमे हिनकर रुचि छनि आ ई आयोजक छथि, ऑर्गेनाइजर। हम हिनकासँ जानऽ चाहब जे हिनको कतऽ नाटकके कोनो एहन आयोजन नहि भऽ सकलै आ एहि एते ई 2 सालसँ जे हमरा लोकनिक बीच घुमला है, ताहिमे हिनका नाटकक की सम्भावना देखाइ छनि। संक्षेपमे ई अपन अनुभव कहथि। सब गोटेके प्रणाम। मंच और जे सामने समक्ष व्यक्ति छथिन तिनका। अहाँके जेना बढ़ा कऽ कहले तऽ हमरो बढ़ा देलखिन 10 सालसँ, हम 3-4 सालसँ एहि सबमे एक्टिव भेलहुँ हेँ, लेकिन नाटक हम नहि छोड़ने छी। हमर पहिल आयोजनमे प्रकाश जीके डायरेक्शनमे जे साहित्य सम्मेलनमे नाटक स्पेशली हम रखने रही, मतलब जहन कि बहुत कम खर्चमे हम संगीत कार्यक्रम कऽ सकै छलहुँ हेँ। रोशन जीके लिखल नाटक रहै ओ। अखन जे एकटा अपने सब नाटक पुस्तक विमोचन देखलियै, क सिद्ध, ओ एहिपर पहिले फिल्म पहिले बनि चुकल छै आ तखन आइ तऽ भेलै। ओकर मैथिली वर्जन अखन मतलब तैयार भऽ रहल छै। हुनका बहुत अन्त समयमे कहलियनि, नहि तऽ मैथिलियो वर्जन अहाँके सामने भेटैत। तऽ हिनका बहुत बहुत साधुवाद एहि बातके लेल। हम नाटकसँ जहन जुड़लहुँ हेँ तऽ हमर मूल रूपसँ पहिल मित्र छथि रोशन जी, प्रकाश जी, बादमे पवन जीसँ बनलहुँ, बादमे बहुत लोकसँ हमरा एखन कुणाल जीसँ सेहो एहि जे कार्यक्रम कऽ रहल छी एहिमे कुणालो जीके बहुत बड़ा योगदान छनि, हुनकासँ हम बहुत डिस्कस केलहुँ एहि सब मुद्दापर। मित्रवते गप करै छलहुँ हेँ तऽ ओहिसँ पहिले एकटा गप ई कहि दी कि पिता आओर पुत्रमे अगर अथी होइ तऽ एज अ बेटा हम कहबै जे नहि हमरे कमी अइ, आओर एज अ पिता कहबै जे नहि हमरे कमी छै, हमही बच्चाके नहि लऽ पबै छियै। तऽ हम एज अ समाज पर हम कहब कि नाटक कर्मी जे सब छै, देखियौ पवन जी, ऊपर नीचा हर जगह रहबे करत, कतहु बढ़िआँ रास्ता फूल बिछायल तऽ रहत नहि। अगर अहाँके जनताके उत्तेजित करऽ लए कानऽके रहए तऽ बड्ड नीक, लेकिन अन्तःकरणसँ कानब तऽ बड्ड खराब, ओ नहि होबाक चाही। जहाँ तक भेलै एतऽ दर्शकके पे कनि कमेंट कऽ दी। एतऽ दर्शक सब 10-10 20-20 हजार फॉलोअर वाला व्यक्ति सब छै, तऽ हमरा बुझाइए हमरा ओतऽ लाखोके दर्शक एतऽ बैसल छै। हम एतऽ समाजके दोष करैत आ कनि हिनको सबके हम लपेटबनि। हमर कहऽके ई अर्थात अछि कि हम नाटकके पहिले अखन परिस्थिति हमरा के अनुभव भेल से हम बताबै छी। दिल्लीमे 7 गो रेपर्टरी छै। हम मधुबनीमे भी बहुत लोकसँ बात केलहुँ, ओतौ हमरा लागल कनि जागल छै। नेपालमे हम एहि काज लए अलगसँ छुट्टी लऽ कऽ हम नेपाल गेल छी, सबसँ घर पर जाकऽ भेँट कऽ कऽ आयल छी हम। हमरा लागल कि नेपालमे इकोसिस्टम जे कहबै फिल्म, मैथिली फिल्म आ नाटकके कनिक मतलब गठित छै, भऽ सकै छै ओकर संख्या कम बेसी होइ, लेकिन कनि ओ सुदृढ़ है। मिथिला बिहार मिथिलामे नाटकके बहुत चरमर स्थिति भऽ चुकल अछि से हमरा अनुभव भेल। संगठनके तौर पर जते आयोजन होइ छै ओहि आयोजनोमे ओकर स्थान नहि देल जाइ छै। अगर अहाँ साहित्यमे की छै हुनकर जते भी साल भरिमे हमसब कार्यक्रम करै छी, ओहि कार्यक्रममे अगर अहाँ 1.5 घंटा एक नाटकके स्थान नहि दऽ सकै छियै तऽ बहुत धिक्कारके गप। तऽ ई स्थिति हमरा अनुभवमे अइ। तऽ ओहिमे ई भेल। दोसर एकटा अनुभव जे विषय हम खाली विषय पर बात करब, जाहिमे कि सरकारके बहुत सारा मतलब एक तऽ रेपर्टरीमे पैसा दै छै आ दोसर बहुत सारा ऑलरेडी ओ सालमे मतलब हर शहरमे हम गनलियै और बजटोके हम एगो एक्सेल शीट बनेने छलहुँ हेँ, तऽ लगभग लगभग 10-12 टा फंक्शन तऽ हर शहरमे भए रहल छै, दरभंगा, मधुबनी, बेगूसराय, हर जगह। लेकिन जहन ओ जहन कार्यक्रम होइ छै अगर ओहिमे अगर ओहिमे दर्शकके कनि दबाव बनाबऽ पड़तै, जनताके दबाव बनाबऽ पड़तै सेहो, आ कनि जे नाट्यकर्मी रेपर्टरी छै ओकरो मेहनत करऽ पड़तै। ओ कोनो चीज अपने हाथमे गिरै नहि छै फल। अहाँ अगर रेपर्टरी बनेने छियै तऽ ओकरा जाकऽ अप्लाई करियौ, सरकारसँ बात करियौ, तऽ ओहि हिसाबसँ अहाँके जगहो भेटत। तऽ ओहि हिसाबसँ ओहिमे भागीदारी एखन बिल्कुल नहि अइ। लेकिन एगो ई नीक गप छै कि एखन नीक कार्यक्रम सब शुरू भेलैए आ लो हमसब कनि मैथिल इम्पेशेंट बहुत होइ छियै। तुरन्त आइ हम डिसाइड लेलियौ तऽ आइ तऽ होबेके चाही, अखने भऽ जाइके चाही। हमे रोशन जी गेल छलहुँ हेँ तरौनी, यात्री जीके ओहिमे यात्री जी लिखने नहि छलैए, अलग बात छै। हुनकर जन्म राजकीय जन्मोत्सव मनायल गेल रहै ओहिमे। अच्छा, हमरा सबके नेताके प्रति बड़ी दुर्भावना अइ। अगर हमर मिथिला पिछड़ल अइ तऽ ओकर मात्र एकटा कारण अइ, हमसब नेताके इज्जत नहि करै छियै। अहाँ कहबै एह नहि, हमसब पीठ पीछा अहाँके बेटा कहबै हम नेता बनब, सबसँ पहिले अहाँ गारि देबै ओकरा। नेतृत्व अगर हमरा पूछल जाय कि एगो साइंटिस्ट आ एगो नेता तू ककरा पक्ष देबही, तऽ हम नेताके पक्ष ठाढ़ हेबै, कियाकि साइंटिस्ट किछु खोज कऽ लेतै, लेकिन मोबाइल नेटवर्कमे जे एतै दुनियामे ओ एक नेतृत्व अनै छै। आइ हमर मिथिला बिहार कमजोरो अइ नेतृत्वके कमी कारण। एक छोट सा हम एग्जाम्पल दऽ देब, हमरा मोन छलै अलगसँ बात बाजऽके, तहन हम एहि नाटकमे तुरन्त अबै छी। अहाँके देश जहन आजाद भेल रहै तऽ अहाँके आयरन ओर अहाँके पास, अहाँके पास कोयला एनर्जी अहाँके पास, लेबर अहाँके पास, जमीन सस्ते छलै, अवेलेबल छलै पूरा झारखण्डमे बिहारमे अवेलेबल छलै, सब अहाँके पास। लेकिन फैक्ट्री सब लगलै इम्हर, किया? कियाकि सरकार ओहिमे फ्रेट इक्वलाइजेशन बनेलकै। आब ओहिमे जहाँ अहाँ लोहाके फैक्ट्री लगबै छियै मार्केटमे तऽ अहाँके 30 से 40% ज्यादा माटि खाली अहाँके आनऽ पड़ैए ट्रांसपोर्ट कऽ कऽ, अहाँ ट्रांसपोर्टेशन कॉस्ट पे करै छियै। तऽ ओकरा जेना इक्वलाइज कऽ देलियै तऽ सब चलि एलै फैक्ट्री इम्हर, केओ नेता एहिके विरोध करऽ नहि छलै। अहाँके देखियौ एखन उएह राज्य विकसित छै। गांधी छलखिन हेँ, पटेल छलखिन हेँ तऽ गुजरात महाराष्ट्रमे, मोरारजी देसाई छलखिन हेँ ओहि समय। देखियौ ने, जकर नेता स्ट्रांग रहतै ने जे राज्यके देशके, वएह ओ आगाँ बढ़तै। नेतृत्व नेतृत्व तऽ नहिते अहूमे अबै छै। आब पहिले तऽ हम जेना ओहि फंक्शन देखल, लड़ाइ भऽ गेलै। एक छोट सा कार्यक्रम रहै, हमरा सबके पेशेंस कम अइ, ओहिमे कनि हमरा सबके लगबाक चाही, कनि सरकारी संस्था सबसँ कनि जूझऽ पड़ै छै। कनि रोशन जीके तते जूझऽ पड़ल हेँ, ओ की फंड लेता नहि लेता, कार्यक्रम केबो केलखिन हेँ। तऽ अहाँके प्रॉब्लम हैत जते नेतृत्व नेता सबके कनि चाही हल्का फुल्का स्टेज इनिशियली दियौ, धीरे धीरे ओकर कब्जाउ, पैसा लिअ सरकारोसँ, समाजोसँ पैसा लियौ। ओहिमे जते कतऽ आदमी छै। तेसर, हमरा जतऽ दर्शकके कहबाक रहै, अहाँ सब चूँकि पत्रकार समूह छी आओर इएह कारण छै जे एहिमे हम जुड़लहुँ, जे नहि हमरा एहिमे जुड़बऽके अइ, हमरा एकरा कहऽके अइ, नैरेटिव बिल्डिंग काज अहाँके अइ। नाटकके प्रति नैरेटिव अहाँ सब बनबियौ ने, देखियौ ने दर्शक अपने आप एतै। आ अहाँ सब जहन ठीक छै हिन्दी पत्रकार करै छी, मैथिलीके जिन्दो छै हिन्दीए साहित्यकार सब सब मैथिलीके तऽ आब ने डिपार्टमेंट सब जे अशोक जी मिलैके बाद नहि नहि, ठीक छै, हम वापस लऽ लेब सब, हम एतै वापस करै छी, हम ओहिमे नहि जाय चाहै छी। हमर जे मूल अइ, मतलब जे बात कहऽके ओ ई कि अगर अहाँ दोसरे अथीमे पत्रकारिता करैत हैब, अलग अलग फेर अपन अहाँके एकटा बहुत बड़ा दुनिया बनेने छी, ओहि दुनियाके पकड़मे यूज करियौ, मिथिला के नैरेटिव चाहे नाटकके होइ, साहित्यके होइ, बनबियौ आ ओहिके बादे तहन ई अहाँके बढ़त, फलत, फूलत, ई हमर भाव लगैए। प्रॉब्लम पवन जी एबे करत, हर जगह लड़ाइ होइ छै, अभावमे बेसी लड़ाइ होइ छै। जहन सब आदमी साथ देबऽ लागत, कनि बढ़ऽ लगत, तऽ कनि लड़ाइयो कम भऽ जेतै। बहुत बहुत धन्यवाद मनीष जी। एखन धरि हमरा लोकनि चारिटा विषय पर मने सामने जे आयल, तऽ पहिल तऽ आयल जेना कलाकार बहुत बढ़ि नहि रहल है, किया तऽ कलाकारके कोनो प्राप्ति होइ तखन ने मान या सम्मान या धन, किछु नहि भेटै छै। नेपालमे कहलनि जे आयोजन, लेकिन ओतऽ जे छै से संख्ये बहुत कम छै, हमरा सबसँ ओकरा बहुत सम्पर्क नहि भऽ पबै छै बहुत तकनीकी कारणे। सर शुरूमे जेना बतेलनि जे स्क्रिप्टके कमजोरी, आ अन्तमे फेर समीक्षी कहबे करता। एहि सबमे अबै छै धन। हमहूँ जेना कहबे केलहुँ जे हम आ नित्यानंद जी सङ्गे सङ्गे नाट्यशास्त्र पढ़लहुँ, सभटा ओकर सर्टिफिकेट जमा केलहुँ। हम दुर्भाग्यवश बैंकक काजमे चलि गेलहुँ, हिनका भगवती मौका देलखिन। 25 वर्ष तक ही भारत सरकारके संगीत एवं नाटक विभागके विभिन्न पदके सुशोभित कर डिप्टी डायरेक्टर तक गेला। एहि बेर सेवानिवृत्त भेला है। बराबर सम्पर्कमे छला है। हम हिनका देखै छलियनि, हिनका द्वारा कतेको नाट्य दल सबके रजिस्टर्ड कऽ कऽ ओकरा साल भरि बढ़िआँ पाइ देल जाइ छलैए। ई एखन ओकरा बतेता केना की, लेकिन देल जाइ छलै। ओ पाइ लऽ कऽ कएटा दरभंगा, मधुबनी, पटना, बेगूसराय, पूर्णिया, सहरसाके दल सब छलै जे मास 2 मास पर 10 दिन 12 दिन सरकारके दिससँ कार्यक्रम करऽ जाइ छलै, कार्यक्रम करै छलै। हम नित्यानंद जीसँ जानऽ चाहब जे की अहाँ सरकार दिससँ तऽ मैथिली नाटक लए कोनो विशेष या अलग व्यवस्था तऽ नहिए रहै, लेकिन अहाँ मिथिला क्षेत्रमे रही, अहाँ मैथिल कलाकार सबसँ जे ओकरा वित्त पोषण जे एकटा बड़का की सबसँ पहिल आओर अन्तिम समस्या छै से करैत रहलियै, तथापि कोनो एहन दल मिथिलामे नहि जागृत भऽ सकल जे व्यावसायिक तौर पर अपन पहचान बना सकए, जकरा हम बम्बईके कोनो आयोजनमे मैथिली नाटक करऽ लए, मद्रासमे मैथिली नाटक करऽ लए या बड़ौदामे नाटक करै लए बजा सकी। एहिमे अहाँके की कमजोरी लगैए? कारण जे जेना एकटा कहलनि बहुत दुखद गप जे 7टा रिपेट्री आ 50टा कलाकार नहि, जखन कि 7टामे कमसँ कम 7 20 150 हेबाक चाही, 140टा हेबाक चाही, 20टा 25टासँ कम कलाकारके एकटा की रिपेट्री हेतै? तऽ अहाँ कनि फरिछा कऽ कहियौ, खाली समय ध्यान दैत जे अन्तमे अध्यक्षीय समीक्षो हेबाक छै 5 बजे तक, तथापि काफी समय अइ। अहाँ अपन आब सरकारमे नहि छी तैँ निधोक अहाँ अपन हमरा सबके गप कहू। धन्यवाद हिरेंद्र जी। मंचासीन जते अतिथिगण छथि आ ऑडिटोरियममे बैसल सबके हमर प्रणाम। अंधकारमे बैसल प्रकाश जी, दीपक जी, ई सब तऽ अंधकारमे छथि तऽ दीपके छथि आ प्रकाशे छथि। पवन जी के चिंता, हिरेंद्र जी के चिंता, नवीन भैया के चिंता, मनीष जी के चिंता लगभग सबटा बराबर अछि जे मैथिली नाटक आ रंगमंच संकट में अछि। पहिने तऽ मनीष जी के आ मैथिली भाषा शोध परिषद के हम धन्यवाद दिए कि ई विषय कम से कम ई चुनलथि जे मैथिली नाटक आ रंगमंच पर कुछ विचार विमर्श हो। बड़का बड़का प्रकांड विद्वान मैथिली साहित्य के मैथिली के बैसल छथि, हमरा गिना कऽ देखबै ई सब जे मैथिली नाटक रंगमंच सब पर कहियो ई सब कहियो सगर राति दीप जरे करै छथि, कहियो कहियो ई सब करै छथि जे काव्य गोष्ठी में रंगमंच आ नाटककार के कलाकार के सेहो एकटा आमंत्रित करी जे पर चर्चा करी। ई तऽ मनीष जी के धन्यवाद दै छियनि जे विषय रखला। जा धरि ई सब चर्चा सगर राति दीप जरे नहि होइत रहत, हरेक महीना, हरेक 3 महीना पर, हरेक 6 महीना पर निर्देशक, रंगकर्मी आ लेखक जाबे तक ई तीनों आदमी नहि जुटता आ एहि पर वर्कशॉप नहि हैत, एहि पर बात विचार नहि हैत, चिंता अहिना आक्रोश में बदलैत रहत। स्वाभाविक छै, मनुख छी हमसब ने। रंगकर्म जे होइ छै से मंचन, लेखन, कविता, कहानी सबसँ बेसी कठिन छै। भैया हमरा सामनेमे बैसल छथि रोशन जी, जहन ओ नाटक लिखै छथिन ने तऽ कहानी कविता जकाँ सरसँ नहि लिख दै छथिन, देखै छथिन जे एहि डायलॉगके के बजतै, केना बजतै, बहुत बात सोचऽ पड़ै छै लेखक। आ लेखक ओतऽ गौण भऽ जाइ छै जहन ओकर निर्देशक आबि कऽ ओहिमे चमत्कार करै छै। ताहि चलते एकटा कीड़ा होइ छै कलाकारमे, जाबे तक ओ कीड़ा संगमे रहत तखन भीखो मांगि कऽ हमसब नाटक केलहुँ हेँ, ओ कीड़ा छलै। तैँ गाम घरमे हरेक दुर्गा पूजा, कोजगरा, ई सबमे नाटक होइ छलै, ओतऽ की पाइ दै छलै सरकार? ओकरा ओकरा भूख रहै छलै, ओकरा कीड़ा कटैत रहै छलैए जे एहिमे ई नाटक करबे करब, पाइ आबै चाहे नहि आबै, चन्दा कऽ लेब, भीख मांगि लेब। ई आब देखऽमे नहि अबैए। एहिमे सरकार की करतै? ओहि समय सरकार सहयोग करै छलै ओकरा? कुछ नहि। कोइ यदि भरि दिन रिहर्सल करै छलै तऽ बेसीसँ बेसी चाह पानि संस्था दऽ दै छलै, कोनो पाइ नहि दै छलै। तऽ नाटक होइ छलै कि नहि होइ छलै? नहि, एक मिनट, विषय एतऽ छै जे जखन सरकार दिससँ एते पैसा उपलब्ध कराओल गेलै तखनो कोनो एहन ठोस दल नहि तैयार भेल, तकर प्रति अहाँके की ऑब्जर्वेशन अइ, अहाँ की ई सोचै छी, आखिर कतऽ कमी भऽ गेलै समाजमे कि व्यवस्थामे आ कि नहि संयुक्त प्रभाव छै? देखियौ, कोनो सरकारी संस्था जे पाइ दै छै तऽ ओकर एकटा फिक्स उद्देश्य होइ छै। हमर सबके सॉन्ग एंड ड्रामा डिवीजन जे पाइ दै, देशके पूरा स्टेटमे पचासो हजारो ट्रुप रहैत रहै जकरा पाइ दै, लेकिन ओकरा उद्देश्य रहै कि हमर अहाँ प्रचार करू, ई हमर पल्स पोलियोके प्रचार अइ, ई हमर जे छै से अहाँ दहेजके प्रचार भऽ रहल अइ, बच्चे दो ही अच्छे, ओकर आब ओहिमे निर्भर करै छै ओहिठामके निदेशकके, ओहि एरियाके, कि रंगमंचीय आदमीके बजा कऽ ओ बेसी प्रभावी होइ छै। एकटा कोइ गीत गेतै से, एकटा कोइ जे छै से कोनो कथा लिखतै से, लेकिन नाटकके माध्यमसँ जहन ओकरा प्रचार करतै तऽ ओ बेसी प्रभावी होइ छै। अखनो जतेक विधा अछि अहाँके, चाहे कविता हुए कि कहानी हुए, ओहिमे प्रचारके लिए सबसँ पैघ विधा छै अभिनय। तऽ ओ मैथिलीमे हुए तऽ मिथिला क्षेत्रमे जतेक ओहिठामके पदाधिकारी छलाह, ओ यदि चाहैत कि नहि एहिबेर जे मिथिलेमे होइ, जे ओहिके मुखिया रहै छथि, जे डी जी रहै छथि, ओ यदि नाटक क्षेत्रसँ रहला तऽ नाटकवला कलाकार सब दिस बेसी फंड दै छथिन, आ फंड दऽ कऽ ओकरा इंस्ट्रक्शन दै छथिन कि नाटकीय फॉर्मेटमे ही आप अपना प्रचार प्रसार करिए। फेर ओतऽ निर्भर करै छै ओ ट्रिप लीडर, ओ ट्रुप लीडर संगीतके अछि आ कि नाटकके। जे ट्रुप लीडर नाटकके रहै छै से बैकग्राउंड से पूरा नाटकके जे छै से बिठा दै छै। लेकिन एहि बातसँ इनकार नहि कयल जा सकैए कि आर्थिक रूपसँ रंगकर्मीके बहुत दिन तक मजबूत करैत रहलै भारत सरकारके सॉन्ग एंड ड्रामा डिवीजन। एहिमे कोनो दू मत नहि, एहिठाम बहुत आदमी एहन बैसल छथि जकर लाभान्वित भेल छथि, लाभार्थी छथि। सबसँ बड़का बात छै कि थॉट ककरा छै, ओ की चाहै छै। ओ यदि चाहै छै कि भाषाके सङ्गे, जेना अहाँ भोजपुरमे जाकऽ मैथिली बजबै तहन से नहि ने चलत। अहाँके मिथिला क्षेत्रमे जे ट्रुप छै तकरा स्पेशल इंस्ट्रक्शन रहै छै कि अहाँ एहिठामके लोकल भाषा जे छै मैथिली जे छै ताहि भाषामे अहाँ प्रचार प्रसार करियौ, ताकि ग्रास रूट लेवलके लोक जे छै, ग्रामीण लोक, हमर प्रचार प्रसार हमर जे भऽ रहल अइ तकरासँ हुए अवगत। ई मुख्य बात छलै। तऽ ताहि चलते सरकारके आब तऽ से बात रहि नहि गेलै, किएक जे आब सॉन्ग एंड ड्रामा डिवीजन या केन्द्र सरकारके तऽ ई छलै, राज्य सरकारके जे छै, राज्य सरकारके एहि सबसँ बहुत क्षीण छै। एहि कला आओर संस्कृतिके डिपार्टमेंट, कला आओर संस्कृतिके विकास हुए, लेकिन ओ नाटकके माध्यमसँ विचार हुए। ई जहन हमहूँ सब एहि पाछाँमे पिछड़ल छी, एहिमे एहिपर चिन्ता नहि करै छी, एहिपर वर्कशॉप नहि करै छी कि रंगकर्मीके, निदेशकके, लेखकके बजा कऽ हम सालमे एको दू बेर एहिपर चर्चा करी, तहन ने पैदा हेतै नाटककार आ तहन ने पैदा हेतै रंगकर्मी। जेना ई कहला 7टा रिपेटरी छै आ ओहिमे 50टा कलाकार छै, कमसँ कम 200-300 कलाकार तऽ ओनाहो हेबाक चाही, लेकिन नहि छै। घुरि फिर कऽ प्रकाशो तकता चाहे दीपको तकता तऽ वएह कलाकार, ओहो मंचसँ वएह कलाकार देखऽमे अबैया, अहू मंचसँ वएह कलाकार। कलाकार किया नहि पैदा भऽ रहल छै? ओ कीड़ा जे छै ई हमर सबके दायित्व बनैया कि जे आदमी छी रंगमंच करी, रंगमंचमे नव नव कलाकारके जोड़ी आ ओकरा जे छै से ओकर उत्थान करी, तखने टा जे छै से विकास भऽ सकैया। बहुत बहुत धन्यवाद नित्यानंद जी। एखन धरि जे बात एकटा प्रश्न हँ, कहियौ। रंगमंच मतलब नाटक खास कर पूछि रहल छी, ओ एहन सम्भव छै कि ओ मतलब फाइनेंशियल मोड एहन होइ कि ओ अर्न कऽ ले, ई सम्भव बुझाइ छै या कोनो एहन दोसर भाषाके छै? महाराष्ट्र सबमे तऽ, महाराष्ट्रमे, बंगाल सबमे, बड़का बड़का स्टेट सबमे जतऽ नाटकके मतलब टिकट कटा कऽ लोक देखै छै ओतऽ तऽ ओकर रिटर्न छै। मिथिलामे एखन मे टाइम लगतै एहि लेल। हँ, एहि चीजके हम कहै छी, कहला ने महाराष्ट्रमे या आन्ध्रा तेलुगु सबमे छै, बड़ा सुन्दर छै जे एकटा ट्रुपे छै, 5-5टा 10-10टा ट्रक लऽ कऽ चलै छै पूरा देशमे। लेकिन गलती कतऽ छै से बुझलियै? जे वर्ग महाराष्ट्र या जतऽ यात्रा सुनैत हेबै बंगाल या एहि सब तरह प्रोफेशनल थिएटरके बात करै छी, ओ ओहिठुमका फोक थिएटर छै, और हम अहाँ आभिजात्य वर्ग के जे लोक छी से नाच हमरा सबके धिया पुता में नाच देखै लए गार्जियन मारि कऽ लऽ जाय, नाच नहि देखबाक छौ। तऽ जड़िमे हमसब बिया ओहन रोपि देने छियै जे हम जाहि मैथिली, हम शुरूमे कहलहुँ, जाहि मैथिली रंगमंचके हम बात कऽ रहल छी ओ तऽ छैहे नहि, ओ तऽ मार्जिनल 5% जे मासके रंगमंच छै ओकरा तऽ बारि देने छियै। तेँ हत्या भऽ गेलै, हमरो हत्या भऽ गेल, ओहो मरल जा रहल छै। बहुत सुन्दर। हमरा लोकनि एतेक विमर्शक बाद एलहुँ जे जेना छै जे गाम गाममे देखबै जे जहि सब गाममे पहिने मदरसा आ स्कूल नहि रहै ते ओतऽ बड़ शान्ति रहै, जखन बहुत रास ज्ञानके केन्द्र सब खुललै तऽ झंझट झमेला बढ़ि गेलै। मिथिलोमे हमरा मोन पड़ैए हमर गाम कोइलखमे 1928 ईस्वीमे ड्रामेटिक क्लब बनलै, कोइलख भद्रकाली नाट्य परिषद, एखन हम सचिव छी। आब सोचियौ जे 100 साल पूरल जा रहल छै। 5टा गाम हमरा ओहिना झलकि रहल है, मऊआहट, सरिसोपाही, पिरारुच, एहि सबमे अहिना 100 साल रहै। आ 1975-80 तक नाटक खूब होइत रहै। आब नाटक कम भऽ गेलैए, किछु तकनीकी समस्यो एलै आ किछु जे छै से बेसी लोक जे पढ़लकै लिखलकै। आब जेना देखियौ एतेक रास लाइव देखै छियै, एतेक एकर दशांशो गामक नाटक उपलब्ध नहि होइ छै, तकनीकी समस्या। दोसर जेना सविताजी कहलनि जे जे आयोजक होइ छथिन तिनका दिक्कत होइ छनि, बुझल हैत सबके, तैयो हम बता दी जे पहिनहो नाटकक जे जमींदार या राजा दिससँ या पैघ पैघ धनिक लोक अपन उपनयन मूड़न बियाहमे कोजगरा राति नाटकक टीमके बजबथिन। रामलीला होइ मासक मास, ओहिमे गामक लोक एक एक दिनके माला उठा लेथिन तऽ ओ 2 मासके लेल कलाकारके रोजगार भेट जाय। तैँ रोजगार असम्भव नहि छै। कतौ एकटा पर्दा टंगा गेलै, ओहि पर्दाके हटा देला पर आब आइ आइ तऽ सिनेमा हॉल देखबऽ लए हमरा पोताके होइए जे पैघ हैत कहब बाबा सुनै छियै सिनेमा हॉल होइ छलै, कतऽ देखेबै ओकरा? भरि दरभंगा मधुबनी कतौ हॉल खुजि गेल, मधुबनीमे एगो खुजल। अरे ओ खुजला कते दिन चलत? आ OTT एखन 300 जियो जेना मंगनीमे रहै, एखन 300-400 जे OTT के शुरुआते छै ओ कते जल्दी 1000मे पहुँचल। आ एकटा होइ छै तऽ ताहि दुआरे एहि क्षेत्रमे हमरा लगैए जे पुनः घुरि कऽ नाटकक यदि आयोजन हो तऽ दर्शकके जे भूख छै एकटा, जे दर्शक JCB से खुनाइत खद्दाके देखऽ ला भीड़ जमा कऽ दै छै, जे दर्शक पुल पर से अइला हुलकि कऽ भीड़ कऽ दै छै, पुल टूटि जाइ छै, जे नीचाँमे एकटा कोनो चीजके डेड बॉडी छियै, मनुष्य छियै कि जानवर से नहि निश्चित भेलैए, ताहि दर्शकके नाटकक अभाव बहुत पैघ छै। लेकिन जेना 2टा आयोजक कहलनि जे आयोजनमे जन समर्थन नहि भेट रहल छै, औरो बहुत रास विषय पर आयल। चूँकि 5 बजे हमरा समय समाप्त करऽके, सबक समेकित जे किछु आयल है, स्क्रिप्ट के कमी, आयोजक और बीचमे तकनीकी गप नहि भेल, जे तकनीकी के जे बहुत पैघ प्रवेश भऽ गेलै तहू चलते नाटक, जेना हमरा अपने समस्या होइए जे हमरा गाममे आब पहिने कला एखनो बनै छै पुरखे मौगीके पाठ करै छै, मुदा पहिने 5 गोटे भेटए, आब 1-2टा छोड़ि कऽ केओ तैयार नहि होइए। तऽ कारण जे शहरमे आब सबठाम महिला कलाकार महिले करै छै। ई लाइट ताइट के व्यवस्था ओतेक, मेकअपमे पहिने हमसब किछो किछु लगा दिए, आब सबके इलेक्ट्रो आबै कि नहि कहै छै से सब छै। तऽ ई सब जे संक्रमण काज छै, कोनो दोख नहि छियै, मुदा एहि संक्रमणसँ ऊपर भेला पर नाटक पुनर्स्थापित भऽ सकै छै, ई हमर विश्वास है। किंतु एकर निर्णय हमर बीज भाषाक अध्यक्ष माननीय देवशंकर जी करता। एते चीजके धन्यवाद जी। एहि सबटा चीजके कोनो निराकरण तऽ हम नहि निकालि सकै छी, मुदा किछु किछु टिप्पणी एना करी जे एक तऽ से मनीष जीके बातके जेना ओ तऽ तुरते वापस कहियो काल संघर्ष नहि कयलनि, तुरते वापस लऽ लेलनि जे कहलनि जे मैथिली वलाके अस्तित्व से हिन्दी कारण छै। तऽ हम स्पष्ट कए दी, हम सबमे से किछु गोटेके जे जानल नहि हुए तऽ हिन्दीके अस्तित्व मैथिलीके लए कऽ छै। मैथिली भाषाके अस्तित्व एहि कमसँ कम से भारतमे जब कोनो भाषा मैथिलीके सङ्गे संघर्ष करै लए एतै तऽ ओहि लेल दुएटा भाषा भए सकैए, या तऽ तमिल हेतै या संस्कृत हेतै। मैथिलीके प्राचीनता ततेक पुरान छै, मने प्राचीनता तऽ अपने प्राचीन भेल। नहि कोनो बात नहि, ठीक छै, अहाँके कहलहुँ से अहाँके अहाँ जे कहय चाहैत रहियै, जँ आगू सोचब तऽ एहिपर गप करब कहियो हमरासँ। दोसर बात ई जे एखनहु धरि से हिन्दी साहित्यके आदिकाल विद्यापतिक कारणे चलै छै। विद्यापतिके निकालि देबै तऽ सविताजी बैसल छथि, से एगोटा एकटा बेवकूफ विद्वान हिन्दीके कहि देलकै जे मैथिली के विद्यापति को हिंदी के लोग क्यों पढ़े। सविता जी आयल छलियै कहै लए जे एकर की हेतै, तऽ जवाब देलियनि तऽ होश ठेकान लागि गेलनि। एकटा तऽ से गप भेल। दोसर बात जे किछु किछु छोट छोट बहुत रास से गम्भीर प्रसंग पर गोकुल जी आ पवन चर्चा केलनि हँ। आ जेनाकि पवन के जे से कनैके स्थिति भेलनि, जकरा सविता जी लक्ष्य केलनि, आ मनीष जी कहलखिन जे से भीतरसँ कानब जरूरी नहि, लोकके कनायब या उद्वेलित करब छै। कलाकार असलमे मित्रगण दू तरह कानैए, कमसँ कम रंगकर्मी, आ रंगकर्मीके जँ अपना स्वयं सहीमे कानैके क्षमता नहि हेतै तऽ ओ नाटकीय ढङ्गसँ सेहो नहि कानि सकैए। ओकर कनैमे जीवन्तता तखने एतै जँ ओ कानि सकैए कोनो नीक बात पर। आ ई तऽ एतेक से नृशंस बात छियै जे लेल काननो की विलाप कयल जेबाक चाही जे कलाकारके जेम पर बजायल गेलै, आ ओ कलाकार केहन छै जे ताहि पर तैयार भए गेलै। आ ओ ठिकेदारके तऽ हमरा सब से किछु मैथिलके एहन एकटा शिष्टमंडल बनेबाक चाही जे ओहि ठिकेदारके पकड़ि कऽ सड़क पर दौड़ा दौड़ा कऽ ओकरा मारबाक चाही। ई एकटा से अतीत मने आतंक वाला गप जरूर भेल, लेकिन ओकरा संगे एहन व्यवहार हेबाक चाही ओहि ठिकेदारके संगे जे कलाकार केहनो होइ छोट पैघ ओ से मने प्रभावी नहि नहियो हुए कलाकार, मुदा जब मंच पर एलै तऽ कला के कला स्वाभिमान ओकर कलाकारे के रूप में हेतै। एहि बात के हम जोड़ी जकरा से मनीष जी कहब शुरू केलखिन जे हमरा लोकनि नेता के लेल से बहुत हीन भावना राखै छियै, बहुत खराब। मिथिलांचल से जे नेता आबै छै, ललित नारायण मिश्र के संबंध में ने हुनका जीवित कहियो मिथिलांचल के कोनो व्यक्ति के मन में हीन भावना एलै, ने हुनका मुइला पर एलै। लेकिन जगन्नाथ मिश्र के एकोटा मैथिल जँ जाति हेबाक कारण जगन्नाथ मिश्र के प्रति सम्मान भाव राखै छै तऽ गलत छियै, ओ आदमी मैथिली के शत्रु छी रहे। तैं राजनेता जँ नेता ओ जे से नेतृत्व सम्हारे, मिथिलांचल में फेर सविता जी दिस इशारा करै छी, एकटा राजनेता मिथिलांचल के आयल छलाह जे जेएनयू में मैथिली के पढ़ाई हुए, तकर की प्रगति भेलै, करा देलियै, स्वीकृत भए गेलै, लेकिन ओ नेता सबटा काज बादमे सविता जी कहलनि जे जा सबके लिए अहाँ, आ ओ जाके से अथी पर दरभंगामे जाके ओ अथी प्रेस कॉन्फ्रेंस केलनि जे हम करा देब। एखन एहन नेतृत्व के कोनो गुंजाइश नहि छै। हाँ, ई जरूरी छै जे हमरा लोकनिके अपन लेखकीय वर्ग के लेल सम्मान भाव जे दिस अहाँ चर्चा केलियै आ कमल आ गोकुल से अहाँके जवाब देलनि, महाराष्ट्र केरल के कोनो चाहक दोकान पर बैस जाओ, केरल के मुख्यमंत्री के जे ओहदा प्राप्त केरल के जनता से नहीं छै, वो भने हरवा हुए, भने चाहक दोकान करैत हुए, भने चूल्हा सुनगाबैत हुए, लेकिन ओहिठाम एम टी वासुदेवन नायर केओ नहि बाजै छै, एम टी कहै छै। एम टी जब कोनो सड़क से निकलि जायत तऽ केरल के एकोटा व्यक्ति कुर्सी पर बैसल नहि रहि सकैए। मैथिल लोकनि जानि सकै छथि जे हुनका अपन कतेक लेखक के लेल से सम्मान भाव छै। यात्री जी जखन यात्री जी के देहांत भेलनि तऽ जे यात्री जी पटना में चेतना समिति के स्थापना जिनका से मानसके उपज रहै तकर अध्यक्ष आ कि सचिव कहलखिन, ओ लिखै छलखिन की? ई हाल छै मिथिलांचलके। तऽ जकरा अपन जय मैथिल समाजके से सही बात तऽ ई छै जे नाट्य लेखन हुए, लेखन होइ छै मंचन लेल, आ मंचन होइ छै, ई एकटा एहन कला छियै जे लोक धर्मितासँ उत्पन्न होइ छै। आ इएह कारण छियै जे ओ जे नुक्कड़ नाटक होइ छै ओकरा सबके तऽ ड्रेस आभूषणके कोनो जरूरत नहि छै, आ ओ ओतबे कालमे जतबा जनता छै ओकरा ओते, ओकरा कोनो मंच नहि चाही, ओकरा कोनो इजोत नहि चाही, आ ओ आसपासके सबटा जनताके उद्वेलित कए लै छै। गाममे एहिना नाटक खेलायल जाइत रहै। मुदा जाहि आंकड़ा दिस कमल इशारा केलनि ओ आंकड़ा आ जतयसँ ओ बात शुरू केलनि से ठीक छै जे नाटकमे गोकुल जी कहलनि जे नाटक तऽ खेलाइत रहै गाममे लोक, ओकरा कोनो पाइ नहि चाही छल। मुदा जखन आब नाटक करै लए पाइ भेटय लागलैए तऽ समस्या ई छै जे पाइ ओकरा भेटबाक चाही से केओ बगलमे दोसर नढ़िया बैसल छै जे ओ लए कऽ चलि जाइ छै। ओहि व्यक्तिके जकरा भेटबाक चाही, जा भेटै छै से भेटबाक चाही, ओ भेटो से नहि भेट कऽ ओ ग्रांट आ फंड एहि सबमे ओ सब चलि जाइ छै। गोकुल जी जे इशारा केलनि जे कोनो सरकारके एकटा अपन योजना होइ छै, ओ कोनो पार्टीके सरकार हो, आ से योजना जहन राजशाहीके समय रहै तखनो जे ओकर संस्कृति विभाग, साहित्य विभाग, चाहे से अकबर के समयमे की कहै छै तानसेनके रहल होइ अथवा टोडरमलके रहल होइ अथवा कोनो राजाके समयमे रहल होइ, ओहिमे साहित्य आ संस्कृति सम्हारैके लेल जे केओ कलाकारके बजायल जाइ छै ओ ओकर उद्देश्य राजाके या राजशाही परिवारके इएह रहै छै जे एहि साहित्य आ संस्कृतिके माध्यमे हम लोक लग पहुँच सकी आ हम की करै छी ओकरा लेल से ओकरा लग जाय। एहि बीचमे लेखक आ कलाकारके एकटा चतुराइ होइ छलै, ओ चतुराइ एहन रहै जे दुनू पानि मारैत रहै, जे राजशाहीके बुझा दै जे हम तोरा लेल कए रहल छी, मुदा ओ करै एहन काज जे जनता उकसि जाय जे नहि एकर एकर हमरा विरोध करबाक। ई काज एखनो भए सकैए। दिल्लीमे जखन से मैथिली अकादमीके स्थापना भेल रहै ओहिमे एकटा मीटिंगमे शीला जी के अध्यक्षता रहै, वएह अध्यक्ष रहथिन, हमहूँ रही। हालांकि ओही मीटिंग के बाद हमरा से शासी निकायसँ निकालि देलकै। एक गोटे प्रस्ताव देलखिन एकटा नटुआके जे ओकरा बजायल जाय, 5 लाख लोक जुटि जेतै। हम कहलियै जहन आब ई बात स्वीकृत होय पर रहै, शिलाजी आब किछु बाजितथिन तऽ हम ठाढ़ भेलहुँ, कहलियै मैडम, ओना तऽ इहो प्रस्ताव होइत रहै जे शिलाजीके बेटाके से साहित्य शासी निकायमे राखल जाय, तकरो विरोध हम केने रहियै। तऽ शिलाजी मानि गेलखिन जे कहलखिन ये बहुत सही बात कर रहे हैं, ये इससे मेरा मान सम्मान बिगड़ेगा। मुदा ओहि लेल हम कहलियै जे जे ई नटुआ, एखन नाम लेब उचित नहीं है, महेंद्र मिश्र के लिखल गीत उंगली में डसले गिया नगिनिया हे हे सखी पिया के बुलाई दे, ई विक्टोरिया के अगेंस्ट लिखल गीत रहे। ओहि गीत के जे नटुआ नचनिया सैर बहनो या ई ननद भाउज के गीत बना के बेइज्जत कए देलकै, ओहि व्यक्ति के अहाँ मैथिली भोजपुरी अकादमी के संस्कृति निर्माण के लेल बजबय चाहै छी। बौद्धिक विचार के लेल 5 लाख लोक के जरूरत नहीं छै, 25 टा लोक बहुत होइ छै। बौद्धिक विचार लेल एतबे हेबाक चाही। तऽ ई सबटा चीज होइ छै कोना, चाटुकार के संख्या कोना बढ़ैत जाइ छै, या बढ़ै के क्रम में ई सबटा स्थिति आबि रहल छै। तखन पहिले प्रश्न से शुरू केलनि पवन जे ई हेतै कोना, हेतै ओहिना जे मैथिल लोकनिके अपन तन मन धन से ई सोचऽ पड़तनि जे मैथिली हमर भाषा छी आ ई भाषा जखन केओ व्यक्ति कनियो टा मान्यता ओकरा हिन्दी बाजय आबि जाइ छै, ओकरा अंग्रेजी बाजय आबि जाइ छै, ओ चारिटा से मुँहपुरुखके सङ्गे उठब बैसब ओ शुरू कए लैए तऽ पहिल काज करैए ओ जे अपन भाषा आ अपन संस्कृतिके त्याग करैए। मैथिली भोजपुरी अकादमी के मंच से हम कहने रहिए नीरज पाठक के जे नीरज अहाँ से एकटा भोजपुरी के लड़का रहे मुन्ना, मुन्ना मुन्ना से हिंदी में गप करे, मुन्ना आ नीरज पाठक के देखलिए हिंदी में गप करे, कहलिए मुन्ना ये तुम गलत काम कर रहे हो भाई, तुम भोजपुरी में बोलो और नीरज मैथिली में बोलेंगे। तऽ ई ई ई सबटा अपन भाषा के संबंध में जा धरि कट्टरता नहीं आयत जे हम किछुटा भऽ जाय, हम एहि भाषा से एम्हर ओम्हर नहि भए सकै छी। जेना महाराष्ट्र में छै, महाराष्ट्र के लोग करै छै, ओ ता धरि जहन टस मस नहि हैत अपन साहित्य के प्रति। कते किताब बिकाइ छै, पहिल वक्तव्यमे जे हम कहलहुँ जे 50टा किताब एहन जरूर छपै छै मैथिलीमे, जे मैथिलीके पढ़ौनी कए कऽ 500-700 बिहार आ झारखण्डके लोकके परिवार चलै छै, ओहि मैथिलीके किताब 50टा नहि बिकाइ छै। तऽ ई सबटा समस्या छै। एहि सब समस्याके से हम ई 10 15 20 25 गोटे मिलके सोझरा नहि सकै छी, मुदा ई बात जतऽ धरि जा सकै से पठेबाक कोशिश हेबाक चाही। आ ई सबटा काज मंचन आ नाट्य लेखने से, नाट्य लेखन एहन हेबाक चाही जे समाजके बदलैके क्षमता राखै, आ तखन मंचन तऽ से जे रंगमंचके टीम एखन छै मैथिलीमे, ओ हमरा बुझाइए भारत देशके कोनो भाषाके रंगमंचके सङ्गे समतुल छै, ओ कए सकैए। अहाँ सब हमरा एते काल सुनलहुँ आ से सुनबैके अवसर मनीष जी देलनि आ रोशन जी देलनि, अहाँ सब हँ बर्दाश्त केलहुँ, से हम आभारी छी अहाँ सबके। हम से किछु तैयारी कए कऽ आबि सकैत रही, मुदा से न समय पर विषय कहल गेल छलै आ न स्वास्थ्य तेहन छलै। से बहुत बहुत आभार, धन्यवाद। आबिते प्रश्न पर जाइत देल गेल, हमरो हम एकर तैयारी नहि कऽ के आयल रही जे हम की सब केने छी। दूटा जानकारी, मैलोरंग के प्रकाश छथि बैसल, एक मुठिया जे छै से राम नंदन मिश्र पर उषा किरण खान के लिखल नाटक जे छै से, हँ नाटक के ओतेक पैघ जे छै से अथी नहि कहल जा सकै छी आयोजक के तौर पर, अपना स्वयं बहुत पसीन नहि अइ विधा, लेकिन बहुत कम समय में एक्सेलेंट प्रस्तुति जे छै से प्रकाश के पूरा टीम देने रहै मैलोरंग, बहुत आभारी छियनि। एक मुठिया नाटक उषा किरण खान मैम लिखने रहथिन, स्वर्गीय आब भऽ गेली। दोसर जे नव नव जे अथी छै मृदुला गर्ग के नाटक के मुन्नी विकलांग बच्चा पर जे छै से नव स्पेस जरूर क्रिएट करे के कोशिश के लिए, से दोबारा फेर मैलोरंग के नाम लेवा चाहब। सीता वनवास जे वैदेही में जे छै से प्रकाश जे छै से बहुत अद्भुत अपन कमिटमेंट के संग जे छै से सीता वनवास केने रहत। तऽ 3 4 5टा एहन स्पेस रहलै जे जतऽ जतऽ हमरा लागल जे ओकर ओकरा समुचित जगह देल जा सकै छै, प्रयोग हमसब सेहो केलियै, प्रकाश केला आर ओकरा जे छै से जगह सेहो भेटलै। जी सबसँ पहिने तऽ हम आभार प्रकट करै छी देवशंकर बाबूके, जे वास्तवमे हिनकर विषय किछु आओर छलनि हेँ आ हिनकर समय आओर स्वास्थ्यके देखैत हमरा लोकनि, लेकिन हमरा ई विश्वास छलए जे हिनका सन लोक एहन एहन छोट विषय लए बहुत तैयारीके काज नहि छै, ई कखनो एहिपर एक्सटेम्पोर जे कहै छी से किछु ज्ञान दऽ सकै छथि, आ से हमरा उपलब्ध भेल बहुत ढङ्गसँ ई 4-5 गोटेके संग संग सूचना दऽ दी जे सरोज चौधरी नामक एक आओर प्रतिभागी छलाह जे नहि अयलाह, आर संजय चौधरी ओ नहि आबि सकला है, तैँ हुनकर नाम जब पहिने सूचना भेटल हुए तऽ हम नहि अयला, ताहि लए हम हुनका दिससँ क्षमा प्रार्थी छी, किछु समस्या भऽ गेल हेतै। विषय बहुत गम्भीर छै, समय सीमा समाप्त हमरा लोकनिके, हम सरोज ई सरिता जी, कश्यप जी, नित्यानंद श्रीमान, देवशंकर जी आओर भास्कर आओर मनीष जी सबके मंच दिससँ धन्यवाद दै छी। मैथिली भाषा शोध परिषद अपन एखन वर्तमानमे वर्तनी आओर शब्दकोश पर काज कऽ रहल अइ। हमरा लोकनिक संस्था एहि बातके सेहो आश्वासन दैए जे एकर अगिला चरणके जे हमसब जे सांस्कृतिक कार्य पक्ष छी ताहिमे निश्चित रूपसँ रंगमंच एवं लोक नाटक दिस जे पान नहि पानक डंटिए सही लेकिन प्रयास करबै। एहिके संग एहि सत्रके समाप्तिक घोषणा अइ। पुनः एक बार श्रोता आ प्रतिभागी सबके हमरा दिससँ धन्यवाद। अभी बस इसमें शुरू कर दूँगा, मैं जो कहीं उसमें वो हो जाएगा ना। नहीं नहीं, वो तो चलता रहेगा ना। मैं आऊँ भाई 2 घंटे में, कोई तो और नहीं है कोई है तो ये दिखा नहीं, लोग नाटक की तैयारी के लिए जा रहे हैं, फिर मैं आ जाऊँगा। कैमरे से कोई कोई दिक्कत नहीं है, खैर इसकी ये भी चलो चेंज कर देंगे, मगर फिर भी मुझे शक है कि जब भी चेंज करेंगे तो दोबारा इससे अपने आप ही कंटिन्यू अपने आप कनेक्ट करेंगे, चल रही है ना वो तो खैर चली रही है, खाली दिक्कत आएगी कनेक्टिविटी की, मैंने तो दोबारा फिर बंद कर दिया। इसकी बहुत बैटरी है, छोटे बजता है, दूध मेरे पास तो है, आपकी बैटरी तो भी है। बहुत बहुत धन्यवाद धीरेन्द्र सर, बहुत सही समय पर अहाँ एकरा के लिए, लेकिन सही समय तऽ नहि छै, समय कनि बेसी भऽ गेलै। हम दोसर सत्रके जे वक्ता छथि हुनको सबके जखन पूछि गेलखिन हेँ तऽ ओ सब बाहर नहि जाइत, सभागारमे रहथि। सबसँ आग्रह जे बैस जइयौ आ पानि जे छै से हम कोशिश करब जे सीटे पर मे अहाँ सबके सब एखन पहिलुक सत्र में जे चर्चा भेल नाटक आब हम अपन दोसर सत्र के शुरुआत के दिस चलै छी जेकि अछि मिथिला में मैथिली सँ विमुख किएक भऽ रहल छै मैथिल। हमर दोसर सत्र के नाम छी। ई सत्र तऽ ओना हमर तेसर छलै, लेकिन समय हमर 5 बजे के अछि और उस समय हमर आबि गेल अछि, कनिका आगू पाछू करैके पड़ल, एतेक अधिकार रखै छी जेकरा हम पहिले बोली। और मनीष जी अहाँके जे दोसर सत्र छलै हम तेसर सत्रमे लऽ कऽ जा रहल छी आब, यानी कि पहिले हम मिथिलामे मैथिली सँ विमुख किएक भऽ रहल छै मैथिल से कऽ लै छी, एकर बाद तेसर सत्र जे छै से ओ हम करब और हम कोशिश करब जे आब कनि सत्रके छोट कऽ कऽ समयके पकड़ि ली, किएक तऽ हमसभ ऑलरेडी 5 बजे पर छी। सब गोटे से आग्रह है कनि बैस जाइए। मणिकांत सर, हीरेंद्र सर, सब गोटे से आग्रह जे बैस जाइए तऽ हमर सबके इहो ई सत्र जे छै तकरा हमसब विधिवत शुरू करितहुँ। प्रकाश जी, एखन नाटक पर चर्चा होइ छलै, बहुत किछु बात सब एलै। रोशन जी सर लऽ गेलियै आगू बजाउ। अच्छा आगू, हाँ हाँ, हमरा स्टेज पर नहि आदत अछि। हाँ, हाउस लाइट को बंद मत करना, हाउस लाइट ऑन रहने देना। करके चलते हैं। तो अब हम दोसर सत्र के शुरुआत करै छी। आओर आजुक जे हमर वक्ता छथि, हम देख रहल छी लगभग सब केओ आबि गेल छथि। सबसँ पहिने हम आमंत्रित करबनि आलोक सर, अपने अबियौ। एक पॉइंट है ना। मदन सर अपने अबियौ, भवेश जी अबियौ, सुभाष जी, प्रमोद जी। देखियौ हमर पत्रकार सब कते पंक्चुअल छै जे सब केओ अपन समय पर आबि गेल छै। हाँ, तब मिल जाएगा ना। के नहि देख रहल छियै, हो सकै छै ओ एता बादमे, बाहर बरखा बुनी सेहो बहुत बेसी भऽ रहल छै, भऽ सकै छै ओ बादमे एता। जखन एता तऽ हुनका हमसब सेहो मंच पर बजायब। तऽ आब हम एहि माइक के राखै छी, चूँकि एहि सत्रके संचालक छी तऽ हम अपन बैसके नहि सर, लाइट बीचमे कम बेसी होइत रहतै। नहि नहि नहि, लाइट आबि गेलै, लाइट आबि रहल अछि। हँ हँ, नहि, जेहन लाइट कहबै तेहन भऽ जेतै। नहि तऽ चमकौआ बन्द कऽ दे है। आब ठीक है। आब बिट्टू कनि लाइट नहीं, बिट्टू जी। हाँ हाँ। लाइट अहाँ देख लेबै कनि। एम्बर के साइड। ठीक छै, हम अपन बैसै छी आ ओ जो क्रॉस है ना, क्रॉस बंद, डाउन करना, बंद करना, क्रॉस बंद करना। राकेश जी कतऽ गेलै? वाइट वाला थोड़ा कम कर दो बस। ठीक छै, ठीक छै, आब ठीक छै लाइट। जय छी, बैसू ने, एक घंटा बैसब। जेनाकि बतेलहुँ कि हमर सबके सत्र अछि। कम हो गया, आ गया, आ गया। सबसँ बाहर गेलखिन। स्पॉट है ना, वो थोड़ी सी बढ़ा दो। सब केओ आबि जेथिन। सामने जो दे रहे हो ना, वो थोड़ी सी बढ़ा दो, लाइट कम हो गई। ओना हमर बता दी, लाइव सेहो छै और लाइव में सब केओ एकरा देख सकै छी। अभी चल रहे ना। पहिलुक सत्र के सब वक्ता में से एखन तक नहि एलखिन, हम देख रहल छी दू तीन गोटा नहीं छथिन। नहीं, हम मेट्रो से। हम बता दिए कि नाटक पर चर्चा होइ छै तऽ आब तऽ कनि मनि हमहूँ अपना आपके नाटककार मानै छी आ से प्रकाश जी के ई देन छै। हमरा याद होइए कि एहिना एन एस डी में प्रकाश जी लग बैसल रही तऽ ओ चर्चा केला जे मैथिलीमे जे छै ने से मौलिक ओहन रचना सब नहि आबि रहल छै जेकि मंचन करी। तऽ हुनका हम किछु आइडिया देलियनि, ओ कहला लिखू आ संयोग देखियौ जे लिखलहुँ, ओकर मंचनो भेलै, नीक भेलै, बढ़िआँ भेलै। फेर बीच चर्चा वीरेंद्र सर कहबो केलखिन जे गाँवमे नाटक नहि होइ छै आब। लेकिन सर हम बता दी, हम जे एखन तक 5 गो नाटक लिखलहुँ हेँ ताहिमे 4टाके मंचन भेल अछि, ताहिमे 2 गो नाटकके दिल्लीमे खूब मंचन भेल अछि। दिल्लीमे कतऽ? दुर्गा स्थान सबमे, नांगलोईमे, इम्हर सीमापुरीमे, आ ओतऽ हजारक हजार संख्यामे लोकसब आ सब खूब इंजॉय केलकै, देखलकै। एहन बात नहि छै जे मैथिली नाटकके लोक नहि देखै छै, खूब देखै छै। आ जेना अहाँ कहलियै जे गाममे एखनो पुरखे महिला बनै छै, तऽ नांगलोइयोमे देखलियै पुरखे महिला बनल रहै आ से एतेक नीक मेकअप आ गेटअप सब खराब तऽ आबि गेलै एहन तरहक जे नहि बुझाइ जे महिला नहि छै। दोसर गप गामक बतबै छी, धियापुता जखन रही तऽ गाममे दुइए चारिटा नाटक देखी जे हर साल होइ। ताहिमे एकटा होइ छलै सुल्ताना डाकू, राजा हरिश्चंद्र, बुझलियै, फेर एकटा रहै उगना, ई सब। आ ओहिमे हम देखियै हमर नाना सब सेहो रोल करथिन आ हमसब खूब इन्जॉय करी, एके नाटक सब साल होइ। तऽ हम एहि बेर गाँव गेल रही तऽ आब हमर नानी गाँवमे गनौली यऽ, तऽ मौसा छथिन हमर ओतऽ कर्ता धर्ता, तऽ मौसाके कहलियनि जे आब केना नाटक करै छी से नाटक करू, एना एना हमहूँ लिखलहुँ हेँ तऽ नाटक करू। तऽ कहलखिन कि जे नाटक केओ देखते नहि छै, नाटकके नाम पर केओ नहि अबै छै, दोसर गाममे जे होइत रहै छै ऑर्केस्ट्रा ततऽ चलि जाइ छै आ एहिठाम दुर्गा स्थान भ्रम पड़ि जाइ छै आ वएह लॉलीपॉप लागल दूटा गाबि दै छै तऽ पूरा भोर तक रहै छै बैसल, लेकिन नाटकके नाम पर केओ नहि। तऽ नाटकके स्थिति आब तेहन तरहक गाँव सबमे भोगै छै कि दिल्लीमे प्रकाश जी, पवन जी सन लोक छथिन जे नाटकके, दीपक जी सनक लोक छथिन जे नाटकके बुलंद केने छथिन। खैर, आब हम अपन टॉपिक पर अबै छी जे मिथिलामे मैथिलीसँ विमुख किएक भऽ रहल छथि मैथिल। हम ई चिन्ता, अहाँ सब गाँवमे बेसी रहै छियै सर, जाइत अंग्रेज अहाँ सबके बेसी बुझल हैत। हम 8 तारीखके गामसँ घुरि गेलहुँ हेँ, यही एहि महीनामे 8 तारीखके। 27 तारीखके हम बिहार सम्पर्क क्रान्तिसँ गाँव गेल रही। जखन दिल्लीमे बैसलहुँ तऽ कम्पार्टमेंटमे एकटा फैमिली रहथिन, हुनकर बेटा रहनि, शायद ओ ओकरा एहिठाम कोनो कोचिंग सेंटरमे एडमिशन कराके बच्चा संगे जाइत रहथिन। तऽ ओसभ माय बेटा बाप सब मैथिलीमे गप करथिन, तऽ भेल जे शायद कतहु बिहार मिथिलासँ पहिलैए कतहु उतरि जेथिन। नहि उतरलखिन। भोरमे सेहो देखलियनि तऽ भोरमे हुनका फोन एलनि तऽ ओ कहै छलखिन जे गाड़ी दरभंगा भेज दो, नहीं तो क्या कहते हैं समस्तीपुर में बहुत टाइम लगता है, इंजन बदलता है, तो समस्तीपुर ही भेज दो, वहीं से पकड़ लेंगे। तऽ हम पुछलियनि जे कतऽ जेबै? तऽ कहला कमतौल जाएंगे। तऽ हुनका कहलियै अहाँ सब मैथिली नहि बजै छियै की? आ तऽ कहाँ मैथिली ऐसा कुछ है नहीं, ये है वो है। ओतबी नहि, हुनका जे बीच बीचमे जे कोनो रिश्तेदारोके जे फोन अबनि तकरो संगे ओ हिन्दीएमे गप करै छलखिन, मैथिली कतहु नहि। आ लेकिन हुनका हम बीच बीचमे खोचारियनि जे किया नहि बजै छियै, किएक नहि बजै छियै। कहलखिन अरे ओ सम्भवतः व्यापारी रहथि, बिजनेस करै छलथि हँ। ओ कहलखिन नहीं नहीं हम लोग इसी में ये है ऐसे वैसे है। आ से खाली हुनके टा नहि, आब हमरे गाँव जाइ छी तऽ हमर बेटा बेटी सब तऽ मैथिली बजैए, लेकिन गामक जे लोक छथिन से हमरा बेटा बेटी संग हिन्दी बजै छथिन। हाँ जी क्या करना है कैसे करना, ओ सब कहै छनि, ओ सब मैथिलीमे गप करै छै। यानी कि गामोके लोकमे मैथिलीके जे प्रति कहबै ने ओतेक ई नहि छै। लगै छै जे जेनाकि जे हिन्दी बजलासँ कनि स्टैंडर्ड बढ़ै छै या ई होइ छै। ई समस्या आ ई टॉपिक जे हम रखलहुँ एहि परिचर्चामे तकर जे मुख्य कारण छै ई छै जे हमरा सबके पत्रकार ग्रुपके जे छै ने बनल व्हाट्सएप ग्रुप, ताहिमे एखने 10 दिन पहिले, 10 दिन भेल प्रमोद सर, 10-15 दिन पहिले भयंकर हमरा सबके बीचमे डिबेट भऽ गेलै एही गपके लऽ कऽ जे एना ओना ई ओ। तऽ एहिमे जे पैनल जे बैसल देखै छियनि लोक सबके, इएह सब लोक छथि ओहि हमरा सबके ग्रुपके डिस्कशनमे ओहिमे भागीदारी केने रहथिन। तैँ आइ हम एतऽ सब हिनके सबके एहिठाम बैसेलहुँ। हम जे आब एक डिबेटके जे शुरुआत करब, देखियौ हिरेन्द्र सर, हमरा अहाँ सब जकाँ ओना तऽ होइ नहि यऽ जे अध्यक्ष बीज वक्ता फेर ई, तऽ हमसब ओतेक ओहिमेसँ नहि रहै छी, सीधा अपन केलहुँ। तऽ हम सबसँ पहिले एहिठाम मदन सर लगमे जायब, एहू दुआरे जायब सम्भवतः हमरा सबके ग्रुपमे सबसँ वरिष्ठ एखन की सर आलोक सर नहि नहि बुझलियै। हँ, आ दोसर जे मदन सर दिल्लीसँ लऽ कऽ गाम तक सरसो पाहीमे जे आम महोत्सव होइ छै, अहाँ सब देखने हेबै सुननहियो हेबै, आम महोत्सवके कर्ता धर्ता मिथिला मैंगो फेस्टिवल सएह छै सर? हँ सरे छै। हम सरेसँ शुरू करै छी कि सर एखन इच्छा की छै जे गाँवमे लोक विमुख भऽ रहल छै? सबगोटाके पहिने तऽ प्रणाम करै छी। नीक लागि रहल अइ, नीक तऽ ई सेन्समे लगैए जे एतऽ बाजि रहल छी, दुख भऽ रहल अइ जे हमसब जतेक बजैवला छी ताहिसँ कम दर्शक छी। खैर कोनो बात नहि, जे दर्शकमे जे छथि से बड़ा सम्मानित सब छथि, बड़ा इम्पोर्टेंट लोक सब छथि, हुनका लग मैसेज जेतनि से बेसी बढ़िआँ। 2-3 टा चीज हम कहऽ चाहब, मने क्वेश्चन पूछऽ चाहब, क्वेश्चन पूछब आ आरोप सेहो लगायब। पत्रकार छी, क्वेश्चन पूछनाइ हमर काज छी। जे हमर अनुभव रहल है, जे हमर अनुभव रहल है गाममे सेहो जाइ छी हम, लोक सबसँ गप करै छी, दरभंगा होइ मधुबनी होइ, खास कऽ के दिल्लियोमे गप करै छी लोक सबसँ, पत्रकार छी ताहि हिसाबसँ जे मैथिली हमर निष्कर्ष ई निकलल है जे मैथिली आब आम भाषा नहि रहल। जेना संस्कृत देव भाषा छै तहिना एकरा किछु नाम दिअ पड़त भविष्यमे, जे हाल जा रहल छै मैथिलीके, जे हमरा एको बेर अन्दाज नहि भऽ रहल अइ। ओकर कारणो हमही सब छी जे एखन स्थिति मैथिलीके जे भऽ रहल अइ, जे मैथिलीके साहित्यकार छथि हुनकासँ हम क्वेश्चन सेहो पूछि रहल छियनि, हुनकासँ निवेदन कऽ रहल छियनि जे अहाँसब जे रचना करै छी अपन, ई देखतो छियै जे लोको पढ़ैए कि नहि, कि अपनेमे बाँटि देलियै आबिके। किताब लिखू, किताब आयोजन करू, किताबके लोकार्पण समारोह होइ छै, ओ आओर सबके बाँटि दऽ दियौ। खेनाइ पिनाइ भेलै, नाश्ता करू, बड़ बढ़िआँ, ओकर रिव्यू 2-4 जगह छपि गेल। पब्लिशर सेहो तहिना छै, हमरा भऽ सकैए हमरा पर तामस तहन लोकके जे पब्लिशर हेताह मैथिलीमे जे किताब छपैत हेताह तिनका सबके तामस चढ़ि सकै छनि। एकोटा स्टैंडर्ड हमरा सबके नहि अछि जे जकरा हम मानि सकै छी जे दिल्ली लेवलके या नेशनल लेवलके जे पब्लिशर छै ओ मैथिलीके किताब नहि छपै छै। तऽ की कारण अइ हमरा सबमे? कतहु ने कतहु तऽ कारण रहल है। एखन तक किए ने राजकमलसँ छपैए अहाँके किताब या एहि तरहक जगहसँ जतऽसँ जकरा नोन हम तऽ कहि सकै छी जे हँ बढ़िआँ पब्लिकेशन छै ओ किताब छपि रहल अइ, ओ नहि भऽ रहल अइ एखन तक। अपन पाइ दियौ, किताब छपा लिअ, कविता लिख लिअ, नाटक लिख लिअ, कहानी लिख लिअ, आयोजन कऽ कऽ बाँटि दियौ। हमर एकेटा ई जे किताब ताबे तक नहि हेबाक चाही जाबे तक ओ किताब स्वतः कीनल। आब हमरा एखन इच्छा है जे हम कोनो मैथिलीके किताब कीनी, हमरा नहि भेट सकैए। मतलब 24 घंटामे नहि हमरा भेटत किताब, यानी कि हिन्दीके किताब होइ कि अंग्रेजी किताब होइ, कोनो किताब आइके तारीखमे घर पर अहाँके अगिला दिन आबि जायत। लेकिन हमसब एहि स्थितिमे नहि आबि सकलहुँ एखन तक। तकर कारण, मूल कारण हमसब हम लेखकके मानै छियनि। एखन नवीन जी बड़ बढ़िआँ गप कहलखिन जे 500 अधिक छात्र प्रोफेसर हेता कमसँ कम बिहारमे, झारखण्डमे, जे जतऽ एम ए के पढ़ाइ छै कॉलेज सबमे, यूनिवर्सिटीमे 500 किताब नहि छपै छै। तऽ 500 जब किताब नहि छपै छै मैथिली, तऽ एहन भाषाके कतऽ हमसब कतऽ लऽ जा रहल छी? तऽ भविष्य हमरा बड़ा अंधकार लगैए। आ भाषा थोपलवला चीज होइतो नहि छै। भाषा खेनाइ सबटा चीज जे छै से टेस्टक चीज छै, स्वतः लोक एडॉप्ट करै छै। तऽ वएह संस्कृतवला हाल हमरो सबके भऽ भेल जा रहल अइ। हमसब ठीक छै, लोक कहत जहाँ फलाना जानते थे संस्कृत फलानाके बाजऽ अबै छल, तेना मैथिली बाजऽ अबै छल फलानाके। एखुनका लिए हमरा जे अपन जे आकलन अइ से हमरा अहाँ सबके सुनिकऽ आश्चर्य लागत जे मैट्रिकसँ नीचाँ जे बच्चा छै एखन दरभंगा मधुबनीके, ओकरा मैथिली नहि अबै छै या नहि बजै छै। अबितो छै ओकरा तऽ ओ बाजऽ नहि चाहै छै, या ओकर परिवार दिससँ या कोनो दिससँ ओकरा नहि कहल जाइ छै जे अहाँ मैथिलीमे गप करू। ओकर कारण हमर लगैए जे आइसँ 20 साल पहिने, 25 साल पहिने तक की छलै जे प्राइमरी इसकुल भेल या हाई इसकुल भेल, मिडिल इसकुल भेल या कॉलेज भेल या यूनिवर्सिटी भेल, ओतऽ लोकल आदमी रहै छलखिन हेँ जे मास्टर हेता, प्राइमरी इसकुलके मास्टर हेता, भाइ मधुबनी छै तऽ मधुबनिएके मास्टर हेता, ओहिमे उसके दरभंगाके हेता, समस्तीपुरके हेता। आब की भऽ गेलै, अहाँके मधुबनीके जे हाई इसकुल छै या प्राइमरी इसकुल छै ओतऽ से अहाँके बलियाके मास्टर हेता, यूपीके मास्टर हेता, बहुत बनारसके मास्टर, हुनकर अपॉइंटमेंट भऽ रहल छनि। ओ केना बजथिन? हुनका अपना नहि बजै छनि। आ स्रोत तऽ ओतहिसँ होइ छै ने। जे अहाँ प्राइमरी इसकुलके बच्चाके मानि लिअ अहाँके गप करतै या गार्जियनसँ गप हेतै तऽ मैथिलीमे गपे नहि हेतै तऽ कतऽसँ ओ हेतै? आ ओ यूज भऽ रहल छै कनि कि जेना सरकारक पॉलिसी एहि तरहक भऽ गेलै जे अपॉइंटमेंट जे हेतै तऽ सब आनो स्टेटके बच्चा जे प्रोफेसर छथि तिनका अपॉइंटमेंट भऽ रहल छनि, वएह सौंसे भऽ रहल छै। तऽ ई एकटा बड पैघ हमरा चिन्ताके विषय अइ। एकर निराकरण जे साहित्यकार सब छथि, विद्वान सब छी, अपने सब करबै, तकबै। सर, मदन सर, हम बताबी, एकर निराकरण हमरा बुझने सरकार या अथी सॉरी साहित्यकार से हमरा बुझने एहन तरहक निराकरण एकर नहि हेतै। हम एकटा अहाँके अपने उदाहरण दै छी। हम जखन टाइम्स ऑफ इंडियामे आयल रही तऽ हमर बहाली भेल रहए बम्बईमे, मात्र 4 महीना रहलहुँ ओहिठाम। देखलियै, हम बेटाके एडमिशन तखन शायद सेकेंड क्लासमे करेने रही। ओहिठाम कम्पलसरी छै, इसकुलमे एकटा मराठी विषय कम्पलसरी छै, अहाँके सीखैएटा पड़त, अहाँके पढ़ैटा पड़त। हम खुद बम्बईमे 4 महीना रहलहुँ, लगैए हमरा 40% मराठी हम सीख गेल रहियै, किएक तऽ लिफ्टमे चढ़ी तऽ ओहोमे देखी सबटा अथी इंस्ट्रक्शन मराठीमे लिखल, ट्रेनमे चढ़ी तऽ पूरे स्टेशन तऽ किदन कहाँ सबटा मराठियोमे बजै, हिन्दियोमे बजै, अंग्रेजियोमे बजै, सब किछु, बुझलियै? तहिना इसकुलोमे एहि सब चीजके अहाँ जे कहलियै। ई अहाँके सही पॉइंट है। तऽ पॉजिटिव सेंस हमरा इहो एक पॉजिटिव चीज छै जे मैथिली बरकरार रहत। संस्कृत पढ़ाबै दुआरे नहि हेतै जे मैथिलीमे से कंटेंट बहुत बनि रहल छै। आइ काल्हि हमसब टेक्नोलॉजी वाला जमानामे छी, तऽ जेना यूट्यूब भेलै कि फेसबुक भेलै, ताहिसँ बढ़ावा भऽ रहल छै मैथिलीमे। मैथिलीके खूब कंटेंट सब बनि रहल छै, खूब लोक देख रहल छै, व्यूज बड अबै छै, तऽ कोनो ने कोनो इंटरेस्टिंग चीज सब आबि रहल छै, लेकिन हमसब बजैमे ओकरा उपयोग नहि कऽ रहल छी। तऽ प्रयास हमरा सबके ई करऽ पड़त जे हम जे किताब लिख रहल छी, छापि रहल छी, ओ दर्शक तऽ आम आदमी तक केना पहुँचे? की आम आदमी, हमरा डाउट अइ जे मधुबनी दरभंगाके कोनो दोकानदारसँ यदि पूछल जाय जे नागार्जुनके नाम तऽ नहि कोइ कहत, या एखन हुनका ई कहि देबनि अहाँ जे कोनो एकटा हमरा साहित्यकारके नाम कहू मैथिलीमे जिनका कोनो किताब अहाँ पढ़ने हैब, पढ़ाइके नाम तऽ नहिए कहता, साहित्यकारोके नाम नहि कहता ओ। तऽ हमर सबके लेवल एतेक खराब लेवल पर हमसब पहुँच गेलहुँ हेँ। ई दुर्दशा पर एहिपर से हमरा तऽ जे सोच जे मैथिलके मैथिली जे छै लिटरेचरके आदमीके नहि जरूरत छै। एहिमे हम सविताजीसँ निवेदन करबनि, हुनका बहुत रास काज होइ छनि, या एखन शोध संस्थान अपने सबके अछि, तऽ सोशोलॉजी की छै, एकरा की कहै छै, किया एना भऽ रहल छै? नेपालके स्थिति बहुत बढ़िआँ छै, चूँकि नेपालमे मैथिलीके इम्पोर्टेंस छै। एखनो आम भाषामे हिन्दी नहि छै, मैथिली छी। नेपालके स्थिति बढ़िआँ छै, लेकिन हमरा सबके भाषा हिन्दी भऽ गेल है, तऽ ताहि दुआरे मल्टीपल ओकर बहुत रास कारण छै। मदन सर, हम अहाँके कही, अहाँ नेपालक जिक्र केलियै, अगर मिथिलामे खास कऽ मधुबनी दरभंगा नेपालसँ सटल जे ई सब एरिया सबके बात करबै ने, तऽ ओतऽ जो मिथिला मैथिलीके गीत सङ्गीतके अगर बढ़ेने छै, बचेने नेपाले छै। नेपालके एफ एम बहुत सारा छै मैथिलीमे, आ ओ अपना सबके अथीमे पकड़ै छै। हमहूँ जे गाँव जाइ छलहुँ, आब तऽ नहि जाइ छी तऽ नहि सुनि पाबै छी, लेकिन आब देखै छी पप्पो सबके टीवीमे जे रहै छथिन लागल, आ ओ तऽ गामोमे आब टीवी भऽ गेलै स्मार्ट, ओहिमे यूट्यूब अबै छै, यूट्यूबमे सब देखै छै, बुझलियै? एखनो हो सकै छै कार्यक्रम देखैत हेथिन नहि, लेकिन नेपालके जे छै ने मैथिली ओ केने छै। हम एहि टॉपिकके हम आगू बढ़बैत अहाँके बगलमे भवेश जी छथि। भवेश जी, जखन अपन सबके चर्चा जे छै से आब एहि पर डिजिटल मोडमे आबि गेलै हँ, तऽ भवेश जी मैथिलीमे बहुत सारा काज केनहियो छथि। हमरा याद ये करीब 10-12 साल पहिले भवेश जीके सिनेमो आयल छनि सिन्दूर भवेश जी, आ ओकरा बढ़िआँ रिस्पॉन्सो भेटल रहै। तऽ हम भवेशे जीसँ आब पुछबनि जे ई जे दुर्दशा छै एकरा मीडिया के थ्रू, यानी कि सोशल मीडिया के थ्रू केना एकरा बचाएल? धन्यवाद रोशन जी और सर्वश्री मदन झा जी, आलोक कुमार जी, सुभाष चंद्र जी और आमोद झा जी और सभागार में उपस्थित सबगोटा के सादर अभिनंदन। सबसे पहले हमसब हमसब टॉपिक लेने छी मैथिली भाषाके लेल, तऽ ओहिपर तऽ हमसब चर्चा करबे करब, लेकिन भाषाके अलावा संस्कृतिके बहुत क्षरण भऽ रहल छै, जे भाषा ओकर पार्ट छै। हम फिल्म बला पर बादमे आबै छी। पहिले हम अथी मने अहाँ देखबै, भाषाके अलावा हम एक चीज नोट केलियै जे ओहिठमन अहाँके आब लोकल जे स्पीसीज छलै अहाँके अथीके वनस्पतिके, ओकरो क्षरण भऽ रहल छै। अहाँके कोनो स्थानीय फूल नहि भेटत गाँवमे जेबै तऽ। अहाँके याद हैत कि हमरा सबके दुर्गा पूजासँ जुड़ल बहुत सारा फूल छलै, हरसिंगार, माधुरी, तीरा, वैजयंती आओर बहुत रास फूल छलै जे आब अहाँके गाँवमे नहि भेटै छै। आब सबटामे गुलाब भेटत, वो भी विदेशी तुर्की वाला गुलाब या अलग अलग। अहुठमन छै अहाँके क्षरण ई मने वनस्पतिमे बहुत छै अहाँके। आब लौकीके ही देख लेब तऽ हम एहि बीचमे एखन एकटा डॉक्यूमेंट्री लेल नॉर्थ ईस्ट गेल छलियै। ओहिठमन कमसँ कम 5 प्रकारके असममे भी और त्रिपुरा, इवन नागालैंडके, जकरा कहल जाइ छै कि सब मतलब घास फूस वाला चीज लोग नहि छै, ओतौ देखलियै कमसँ कम 5-7 प्रकारके लौकी बिकाइत मार्केटमे। लेकिन अपना ओहिठमन देखबै तऽ एके एके प्रकारके भेटै छै। तऽ ओहोमे क्षरण भेल अहाँके सब मने तरकारी तकमे। हमसब मतलब हर जगहसँ क्षरण भऽ रहल छै। ई बहुत सोचनीय विषय छै। मतलब एकटा एकटा कहि सकै छी, एतेक हीन भावना आबि गेलै हमरा सबमे कि अपन मने भाषाके अलावा सब किछु छोड़ि रहल छै हमसब। पहनावा, इवन अहाँ एकरा देखियौ, अहाँ भोजके देखबै तऽ भोजके मेन्यू तक बदलि गेलैए। पहिले जगह भोज नहि निकलै जते अहाँ सब हमसब चार्मसँ जाइ छलियै, तो आब जाइ छै तऽ लागै छै केला आबि गेलहुँ एहिठाम खाइ लेल। तऽ बहुत ओतेक नीक अनुभव नहि रहै छै। हर जगह क्षरण भऽ रहल छै। तऽ हमरा सबके मतलब खुदसँ रोकऽ पड़तै। केना कऽ रोकतै, सब हमरा सबके सोचनीय विषय छै। सबटा मिलकऽ सोचबै, लेकिन बहुत नीक नहि छै। आर अहाँ इवन कोनो रेस्टोरेंटमे जाउ, मिथिलामे बहुत खुजि गेल, मधुबनीमे आप ओकर मेन्यू देखबै तऽ दिल्लीके सँ मधुबनीके कोनो अन्तर नहि छै। मेन्यूके, प्राइसोमे कोनो अन्तर नहि छै। एखन नव पहल से मिथिला हाट भेलैए। हमरा सब परिचित छी मिथिला हाटसँ। ओहि क्रममे से मिथिला हाट जेहन अहाँ एबै, विदेशर लग दूटा होटल खुजलै जे खूब चलै छै, खूब ओहिमे लोक बहुत भीड़ रहै छै। दुर्भाग्य कहि सकै छी एकरा जे ओतऽ अहाँके माछ नहि भेटत, चिकन भेटत, हँ, सब किछु भेटत, लेकिन माछ नहि भेटत। तऽ आब एकर जे अहाँ कहल जाय एकरा जे भाइ हमसब माछो छोड़ि रहल छी। मतलब आबक जे जेनरेशन छै, माछ हमरा सबके पहचान रहै, मखान पहचान रहै। मखान तऽ महग भऽ गेल, ताहि दुआरे नहि अथी हैत, लेकिन माछक एना भेलै, की कारण छै जे बंगाली, तो रिसर्चके विषय छै। सविताजी सब फेर रिक्वेस्ट करबनि जे बंगाली बच्चा किया माछ खाइ छै आ मैथिल बच्चा किया नहि माछ खाइ छै? एहिमे की छै? ओकरा किया कोनो ओकरा कान लगै छै जे मैथिल जे बच्चा रहत, ओ कहत, "नहि, हम माछ नहि खाइ छी, ई चिकन खाता।" सरसों हमर गाँवमे से चिकनके खूब भेटत अहाँके, खूब दोकान भऽ गेल। बंगालमे ई किया नहि छै? बंगालक बच्चाके तऽ कान लगिते हेतै ओकरा, लेकिन ओ चावसँ खाइ छै एखन। की कारण छै जे माछ हम तऽ माछो छोड़ि रहल छी ओकरा हमसब? Thank you, sorry. अहाँ सही कहलियै कि आब रेस्टोरेंट सबमे जेबै तऽ अहाँके सुबहके नाश्ता होइ छै बहुत पहिले कचौड़ी सब्जी, आब नहि भेटै छै। आब छोले भटूरे भेटै छै सब जगह पर। तऽ हर दिशामे देखबै तऽ मतलब क्षरण भऽ रहल छै। आब अहाँके फिल्मके लऽ कऽ मैथिलीके जे बचल छै, जे कनिक आब बढ़िओ रहल छै, सबटा निगेटिव चीज नहि छै, पॉजिटिव भी छै कि बढ़ि रहल छै, सेहो अहाँके सोशल मीडियाके देन छै, जाहिमे लोक लिख रहल छै, अपन अभिव्यक्ति कऽ रहल छै, सब कऽ पाबि रहल छै। पहिले छलै कि विशिष्ट वर्गमे विशिष्ट लोक ही कऽ पाबै छलियै, कियाकि सिर्फ छपै लै छलियै। आब जकरा जेहन होइ छै, उद्गार अपन व्यक्त करै छै सोशल मीडियाके माध्यमसँ। कंटेंट भी बनि रहल छै बहुत ढेर रास, सब बना पाबि रहल छै। पहिले बहुत मुश्किल छलै बनेनाइ। हमसब देखने छियै फिल्म बना कऽ या हम सीरियल सेहो बनेने रही आओर ओहिसँ उपार्जन भी बढ़ल छै। हमरा सीरियलमे बचल रहै बढ़िआँ, जबकि सब कहै छै कि घाटा होइ छै। हमरा घाटा नहि भेल रहै। हम तऽ अपनो भेटल रहै, हमरा बचल रहै, दूरदर्शनके सेहो हम देने रही पैसा मार्केट आनि कऽ। ठीक ठाक चलल रहै। 102 एपिसोड रहै हमर एस एन झाके गजबे दुनिया दूरदर्शन पर। तऽ ओहिमे बढ़ि रहल छै। हमरा सबके भाषाके आब वएह जे नव आबि रहल छै अथी भाषा नीति, वएहसँ बचा सकै छै जे हमसब मिलकऽ प्राथमिक शिक्षामे मैथिलीके लेल सबके मुखर होबऽ पड़त, जे एकदमसँ होबक चाही। आओर सिर्फ मिथिले क्षेत्रमे नहि, बाहरोमे होइ, जतऽ जतऽ हमसब प्रभावी संख्यामे छी। जेना दिल्लीमे हमसब कऽ सकै छी टाइपके प्रयोग, दिल्लीसँ ही मार्ग प्रशस्त हेतै। दिल्लीमे हर भाषाके स्थानीय, अहाँके तमिलके छै, तेलुगुके छै, दिल्लीमे कन्नड़के भी छै, बांग्लाके कोन छै। तेना हमसब मिथिलाके क्षेत्रके लोकक लेल मैथिलीमे कॉन्सेप्टसँ स्कूल बना सकै छी, प्राथमिक शिक्षासँ शुरू कऽ सकै छी। मनीष जी, अहाँ कहलियै जेनाकि मैथिलीमे शिक्षाके लेल, तऽ हम बता दी कि दिल्लीमे कए बेर घोषणा भेबो केलै हँ कि दिल्लीमे जे छै से इसकुलमे मैथिली पढ़ायल जेतै, हेतै। कते बेर एके बेर जंतर मंतर पर लोकसब धरनो देलखिन। हमरा लगैए कि बिहारमे कहियो एहि सब चीजके लेल धरना देलो गेलै हँ कि जे बिहारोमे से मैथिलीके पढ़ाइ होइ या मैथिलीके द्वितीय भाषाके रूपमे। झारखण्डमे शायद छै, नेपालमे छै, लेकिन बिहारमे नहि छै। हम एहि चीजके लऽ कऽ आब आलोक सर पर एबनि कि आलोक सर, आखिर की छै वजह, कतऽ पिछड़ि जाइ छै मैथिली जे कि ओकरा ओतेक सम्मान एखनो तक नहि भेट रहल छै? इएह वजह छै कि शायद अपना सबके मिथिलामे मैथिलीके आब ई लोक ओतेक अथीसँ नहि लै छै कि एकरा आखिर की फायदा, फायदाके नजरसँ केना हेतै? सबके धन्यवाद। सामने मौजूद जे दर्शकगण छी, श्रोतागण छी, हुनका बेसी धन्यवाद एहि दुआरे कि हम महसूस करै छी, हम सब सब रिपोर्टर छी, रिपोर्ट केनिहार छी कि समाजमे केना बदलाव भऽ रहल छै। बेर बेर मदन जी, सरिता जी कहि रहल छथिन, अहाँ करियौ किछु। हमसब कहै छियै साहित्यकारके, अहाँ किछु करियौ। नाटककार कहै छै, अहाँ किछु करियौ। हमसब खाली मात्र नारद जीके भूमिकामे रहै छी। ब्रह्मा जी जेना जेना करै छथि, हम बताबै जाइ छियै, ई कऽ रहल छी, कऽ रहल छी। आब एहन आदमीसँ पूछि रहल छी अहाँ रिपोर्टरसँ कि भाइ अहाँ बताउ। बड़ा अद्भुत दृश्य छै NSD के कि कर्ता करैवला लोक, जे कर्मशील लोक छै, ओ सामने बैसल छै आ जे खाली और भाषण दै छै, ओ एहिठाम लिखै लेखनसँ अपन झाड़ै छै कलम, ओ सामने बैसल छै। तऽ इहो दृश्य अपने आपमे बहुत मनोरम छै। अहाँ नाटककार जी कहियो लिखियौ एहिपर। तऽ दोसर पहलू कहलहुँ कि मैथिली हमर जीवनमे एक कालखंड एलै। नेपालमे हम एकटा टीवी चैनलके हेड रहिके काठमाण्डूमे रहलहुँ 2 साल तक। तऽ हम सचमे देखलहुँ, एक युग बीत गेलै, 12 साल भऽ गेल करीब। हम सचमे देखलहुँ, जते सहजतासँ काठमाण्डूमे मैथिली बाजि सकै छी हम, ओते सहजतासँ दिल्लीमे नहि बाजि सकै छी। दिल्ली तऽ छोड़ू, मधुबनीमे नहि बाजि सकै छी, दरभंगामे नहि बाजि सकै छी, सहरसामे नहि बाजि सकै छी। हम जखन रहौं तखन ओहिठाम संविधान लिखल जाइत रहै। आर अब संविधानक जे प्रभाव एलैए, जे पब्लिक रिप्रेजेंटेटिव ओतऽ बढ़लैए, लोक जनसेवक एलैए ओहिठाम पहिल बेर ओहिठाम पार्लियामेंटमे, तब मैथिलीके अभ्युदय काल एलैए। कुमार भास्कर अगर लिख रहल छथि, आबि रहल छथि, मैथिली ओहिठाम बाजि रहल छै। मिथिलामे एहि ढङ्गसँ नहि भेलै। मिथिलामे जखन अहाँके पंचायती राज व्यवस्था लागू भेलै, ता धरि हमसब बहुत पिछड़ि गेल रही। एकटा व्यक्तिके नाम लेलखिन प्रोफेसर नवीन। ता धरि बिहारमे मैथिलीके जगह पर द्वितीय भाषा उर्दू भऽ गेल रहै आर ओ बिल्कुल गौण भऽ गेलै। ओ पहलू गौण भऽ गेलै कि जेना जेना होइते वर्ग व्यवस्थामे भेट गेलै पूरा मैथिली। जेना तहन पंजाबसँ लोक आबय लागलै। जेना एखन एहि दौरमे हमसब कहै छियै हिन्दी विलुप्त भऽ रहल छै, इंग्लिश भऽ रहल छै, एक कम्प्यूटरके भाषा आबि गेलै इंग्लिश, तेनाहे एकटा पंजाबसँ आबै लोकसब मैथिलीके जगह पर एकटा भाषा कतऽसँ आ रहा है, पंजाब से आ रहा है, आ ओहि ढङ्गसँ भाषा बदलाव भेलै जे दरभंगामे देखै लए भेटै छै। ओ तकरीबन 20 साल पहिने ही बहुत बड़का बदलाव आयल रहै मैथिलीके लऽ कऽ। एक बहुत बड़का हमला रहै। लोक भाषा आर ज्ञानके भाषा मैथिलीमे एक बड़का, बहुत बड़का विभाजन भऽ गेलै, एक लकीर आबि गेलै जे जेकरा हम कहै छी पंचायती राज व्यवस्थासँ जे समृद्ध भेल है जे समाज, ओ बिल्कुल मोह भंग कऽ देलकै 20 साल पहिने, 25 साल पहिने। जे मैथिली हम अहाँ ज्ञानके धारामे जोड़ने छी जे मैथिलीके, आर हमरो सबके दोष रहलै कि हम हुनका अपनामे समाहित नहि कऽ पेलियै। हम हमेशा हुनका अलक्ष्य बुझैत रहलियै कि ओ कतऽसँ आबै छै। आ लेकिन ई छलै, एखन जातीय जनगणना भऽ रहल छै, ओहिमे पता लागि रहल छै कतेक गोटा ज्ञानके मैथिली बाजैवला लोक छथि आ कतेक गोटा जे माँ मैथिलीके भाषा बाजैवला लोक छथि, बोली बाजैवला लोक छथि। तऽ ई बहुत गहीर गैप छै। ई गैपके भरनाइ हम ई नहि भागै नहि छी हम, हमरो पत्रकारके ओहिमे महत्वपूर्ण भूमिका छै। हमरा कोन चीजके बढ़ावा देबाक अछि, कोन चीजके करबाक अछि, कोन चीजके सामने आनबाक अछि, ई हमरा तय करबाक अछि। कोन रचनाशीलता भऽ रहल छै, ओकरा दिस हमरा बेसी ध्यान देबाक अछि, ओहिपर लिखबाक अछि, ओहिपर बाजबाक अछि। यूट्यूब आइके दौरमे बिल्कुल स्वतंत्र छै मीडिया, यूट्यूबके OTT platform आबि गेल छै, ओहिपर कोइयो काज कऽ सकै छै। तऽ एहन नहि छै कि काज नहि कऽ सकै छी, मैथिलीके हम बचा नहि सकै छी, लेकिन साँच कही तऽ मैथिली माँ मैथिलीके भाषाके बचाबैके समय छै, अखन समृद्ध करैके समय नहि छै। अगर जँ दरभंगामे जा कऽ हम टोटो पर चढ़ै छी, मधुबनी जाकऽ मयूरी पर चढ़ै छी, एहिठाम ई रिक्शा पर चढ़ै छी, तऽ टोटो केना दरभंगा दरभंगा ई रिक्शा भऽ गेलै आ मयूरी केना ई रिक्शा भऽ गेलै ओहिठाम, ई बड़ा महत्वपूर्ण छै। लोक अपना रहल छै भाषा, हम ओकरा नहि अपना रहल छी। हम लेखक वृन्द ओकरा जे जड़िके बात छै ओकरा हम पकड़ि नहि रहल छी। हम अपने मुदित छी, हम बुझल बहुत बढ़िआँ रचना कऽ लेलहुँ, बहुत बढ़िआँ हम आर्टिकल लिख लेलहुँ, देखियौ कतेक, लेकिन ओ जन कनेक्ट छै कि नहि, या जन ओहिमे समाहित छै कि नहि, या जन भागि रहल छै कि नहि। सही बात कहलहुँ, अगर ज्यों मैथिली आइ 32 भाषा छै ई राष्ट्रके, तऽ सिर्फ आ सिर्फ प्रवासी मैथिलीक योगदान छै। सच साँच कही तऽ प्रवासी मैथिली ही मैथिलीके बचा कऽ राखने छै, दरभंगा नहि राखने छै, मधुबनी नहि राखने छै। किया नहि राखने छै, पाछू कारण छै। प्रवासी लोक सब जे छै 25 साल पुरना मैथिली लऽ कऽ भागि गेला एहिठाम, ओहि ढङ्गसँ घुमा घुमा कऽ बाजि रहल छै, सब किछु कऽ रहल छै, आ ओहिठामके आदमी बुझाइ छै कि ना जे हम एना बाजब तऽ हम नहि जड़सँ नहि रहब। ई दोष अपना नहि छै। सुनलियै रोशन जी, कतहु अहाँ नाटककार छी, जाधरि ओ वर्गके अहाँ अपन नाटकमे शामिल नहि करबै, ओकरा नहि घुमेबै टहलेबै अपनामे, जाधरि ओकरासँ थपड़ी नहि पड़बेबै, एहिसँ नहि हैत कि एहिठाम सामने सबटा लेखक वृन्द बैसल छै, बड़का बड़का सब लोक सब बैसल छै, नाटककार छै, ओहिमे लागल छै, सब मैथिली सेवी छै, मैथिली जीवी छै, ई सब अति ई सब या हमहूँ जे मैथिली बाजि रहल छी तऽ हमहूँ कहब कि बहुत कम एहन हेतै मौका हेतै रोशन जी या कोइ व्यक्ति कहने तऽ कहीं लिख दिअ आर्टिकल तऽ लिखने हेबै। अपन एते 35 सालके अनुभवमे हम मुश्किलसँ 35टा आर्टिकल एहि ढङ्गके नहि लिखने हेबै अपन भाषा, निज भाषामे, जकरा आह्लाद हमरा भेट सकै। तऽ ई हमर दोष अछि। 350टा किया नहि लिखलियै, जखन हम 4500 5000 आर्टिकल लिखने छी, अलग अलग मैगजीनमे सब छपल छै, तऽ ओहिमे हमर 10% किया नहि छै? ई हमर दोष अछि, हमरा देखऽ पड़तै। ओहो हम कोन मैथिलीमे लिखलियै, जे मैथिली जन कनेक्ट छै नहि छै। अखनो वर्तनीके दोष छै। आदमी जखन पढ़ऽ लागै छै मैथिली, जँ हम 8वां 9वां 10वां या 11वां 12वां ISC मे नहि पढ़ने रहितहुँ मैथिली तऽ हम नहि बाजि पबितहुँ, हम नहि पढ़ि पबितहुँ। तऽ एहि वर्तनीमे की समस्या छै एकर देखऽ पड़तै। आइके तारीखमे जेना इंग्लिशके लऽ कऽ हिन्दीके लऽ कऽ छै कि बड़ी तेजीसँ लोक बाजि रहल छै अंग्रेजी, आइके हिन्दी अहाँके बड़ी लड़ाइ भऽ रहल छै, बहुत पैघ लड़ाइ भऽ रहल छै। मराठी अस्मिताके बात भऽ रहल छै, हम ताहि दुआरे मैथिली अस्मिताके लड़ाइमे नहि ओहि उलझाबऽ चाहै छी। हम सर्वग्राही छी, हम सबके लेबै। हम प्रवासमे मैथिलीके जिन्दा राखऽ चाहै छी, ताहि दुआरे हमरा गुजरातियो अयबाक चाही, ई कहलियै तऽ हमरा मराठियो अयबाक चाही, हमरा एहिठाम हरियाणवियो अयबाक चाही, तहन हम बचा पेबै, नहि तऽ एहिठाम लोक दुत्कार देत, हमरा एहिठाम जगह नहि देत। हम प्रवासी छी आ लेकिन मैथिल छी, एकरा लेल बड़ा योगदान हमरा दोहरा लड़ाइ लड़ऽ पड़त, तहन हम बचा पाबि मैथिली। सर अहाँ एखन अथी प्रकट केलियै अपना अंदर से कि हम 10,000 से ऊपर लिखने हैं आर्टिकल, लेकिन मुश्किल से 8टा 10टा मैथिलीमे है। हम अहाँके बता दी, हम हर 2 हफ्ता पर एकटा आर्टिकल मैथिलीमे लिखै छी, आ सेहो नेशनल अखबार नवभारत टाइम्समे मैथिलीमे हमर आर्टिकल छपैए। हमरा कहियो कतौसँ कोनो प्रोत्साहन नहि भेटल आइ तक। कोनो साहित्यकार हमरा केओ फोन केने हेता कहियो या कहने हेता जे अरे रोशन अहाँ बहुत नीक काज करै छी, अहाँ बहुत नीक लिखै छी, केओ नहि कहला। आ नहि कहला तऽ हम तकर कोनो फर्को नहि पड़ैए। हम लिख रहल छी, हम अपन कर्तव्य कऽ रहल छी। अहाँ कहलियै अशुद्धताके बात, हम खुद कहियो मैथिली नहि पढ़ने छी। हमरा की कहै छै विषयके अथीके जे कहै छी ने जे इसकुलसँ पढ़ि कऽ सिखनाइ, हम नहि सिखने छी। ई जे फेसबुक आर ई सब जे एलै ने, एहिपर देखलियै सबके लिखैत, हमहूँ लिखऽ लगलहुँ आ लिखै छी, अपना मने बढ़िएँ लिखै छी। कतेक गोटा जे कहियो भेट जाइ छथि, ई तऽ नहि कहै छथि जे अहाँके ओ आर्टिकल पढ़ने रही से बड़। एखन अहाँके बता दी, काल्हि शायद ओ एता, हम जखन ई कार्यक्रमके सिलसिलामे कपिल मिश्रा जी लग गेल रही स्पॉन्सरशिप लए, ओतऽ हमरा इस्कॉन मन्दिरके डायरेक्टर भेटला, पूरा देशके, हम नाम हुनकर बिसरि रहल छी, ओ भेटला तऽ एना पूछला जे कहाँ है से है आप, क्या है, तो रोशन झा नवभारत टाइम्स। हमरा कहै कि अरे आप तो मिथिला को एकदम से हाईलाइट किए हुए हैं। हम कहलियै हिनका केना पता? तऽ ओ कहला कि जे हम ने से अहाँके अखबारके रेगुलर पाठक छी आ हम मैथिली पर अहाँके आर्टिकल पढ़ैत रहै छी। सङ्गे एकटा आर्टिकलके बारेमे हमरा कहबो केला जे अहाँके ओ आर्टिकल हम पढ़ने रही, हमरा बड़ नीक लागल, बहुत बढ़िआँ, चलो यहाँसँ भेट भेल, नम्बर दे दिअ, ओ दिअ। हुनका हम लगले कहियो देलियनि जब एखन आयल छी स्पॉन्सरशिप लए, हमर कार्यक्रम अइ 2 दिनका आ दोसर दिन नाटक अछि, कल मैं आपका नाटक देखने आऊँगा। हमरा ओ काल्हिखन फेरो फोन केला कि मैं आऊँगा मैथिली नाटक देखै लए। तऽ हम जे केओ भी साहित्यकार हमरा भेटै छथि तऽ कहै छथि रोशन अहाँ बहुत अशुद्ध लिखै छी, तऽ हम कहै छी हँ सर हम ठीकेमे अशुद्ध लिखै छी। हमर जे कॉलम छै ने ओकर ऊपरमे लिखल रहै छै माटी की पाती आ ब्रैकेटमे लिखल रहै छै मैथिली। हम कहलियै नन मैथिल भाषक ओतबी जे पढ़ि लेलकै ने मैथिली तऽ ओहीसँ बुझबै कि हम अपन जे हमर जे मकसद अछि ओहिमे हम पूरा भऽ रहल छी। लोक बुझि तऽ रहल छै ने कि मैथिलियो किछु छै। तऽ तहिना हम सबके कहै छियनि। हमरा कतेक गोटा हमरा भेटला हँ जे कहै छथि कि हम नहि लिखै छी मैथिली, किया यौ? हमरा नहि लिखल होइए, हम बड़ अशुद्ध लिखै छी। हम कतेको लोकक जेना अहाँ कहलियै किताब कखनो कालके पढ़ि लै छी या विभूषण सब जे भेटैए तऽ की नहि तऽ हमहूँ बहुत कमे किताब छी लेकिन पढ़ि लै छी। लेकिन सोशल मीडिया पर बहुत केओ छथि जे मैथिली लिखै छथि, हम किनको वर्तनी एखन तक एक रंगके नहि देखलियनि। मनीष जी सम्भवतः ओहि पर काज कऽ रहल छथि जे ओ मैथिलीके वर्तनी। मनीष जी अहाँके नाम आयल तऽ हम एकटा चीज आओर कहि दी, एहि सत्रके तुरन्त बाद जे छै ने से तेसरो सत्र हमसब कऽ लेब। हमर सबके मैसेज आयल हँ, गेस्टके आबैमे कनि देर लगतै, ओ कऽ कऽ तकर बाद हमसब फेर ओकर आगू बढ़ब। तऽ वएह जे हम जे कहै छलहुँ तऽ केओ किनको भाषामे से मैथिलीमे एखन तक एहन तरहक नहि हन जे एक रूपता छै जे सब एके रंग लिखै छै, सबके अपन अपन छनि लिखै छथिन आ जे जाए जे तकरा ओकरे अपन सही कहै छथिन। खैर एतेक लम्बा नहि जायब, जखन आब टॉपिक अपन सबके एहि बात पर आबि गेल हँ तऽ एखन अपना सबके ग्रुपमे सुहास जी एहि बात पर बहसो होइ छलै जे मैथिलीमे दूरदर्शन अथी न्यूज चैनल शुरू भेलै हँ आइ काल्हि, हँ ओकरा वर्तनी लए केओ कहलखिन कि हे देखियौ दूरदर्शन पर मैथिली पढ़ै छथिन आ हिनकर लैंग्वेज देखियौ, नेटवर्क 18 जे छै सेहो मैथिलीमे शुरू केलकै हँ, ओहोमे कोनो महिले छथिन न्यूज एंकरिंग करैत, हुनको लऽ कऽ भेलै जे हिनकर देखियौ कि प्रोनाउंसिएशन मैथिलीमे केहन छनि नहि छनि ठीक। तऽ सुभाष जी हुनका नीक जकाँ से ग्रुपमे घेरलखिन आ कहलखिन कि जएह बजै छै जएह कहै छै करन दियौ, शुरू तऽ भेलै ने कमसँ कम। वएह सुभाष जी जी। तऽ हम ई कहब कि एखन जेना शुरुआत केलखिन आलोक सर, तऽ आलोक सर 8वां 9वां मैट्रिक तक मैथिली पढ़ला, 95मे हम मैट्रिक केलहुँ आर राजनीतिक ओहिसँ पहिले गप भेल तऽ लालू जीके कृपासँ आर जगन्नाथ मिश्र जे बीज रोपने छलाह ओहिसँ मैथिली हमर स्कूलके किताबसँ हटि गेल। लेकिन आइके तारीखमे हमसब चूँकि पत्रकारितासँ जुड़ल छी तऽ हम तथ्य पर गप करब। तऽ अपना सबके जे पढ़ा देल गेलै प्रोपगंडाके तहत ओहिमे कनि पीछा 95मे हम मैट्रिक केलहुँ, वएह आसपास एकटा दिल्ली हम पहिल बेर आयल छलियै से छलहुँ, साहित्य अकादमीमे एकटा मैथिलीके साहित्यकारके अवार्ड भेटलनि। हुनकर स्टेटमेंट छलनि लिखता तो हिंदी में हूँ मैथिली वालों ने अवार्ड दे दिया। तैँ अहाँ जे बेर बेर कहबै साहित्यकार जवाब दिए, किया साहित्यकार जवाब देबै? अहाँ पत्रकारिता भऽ कऽ हम अहाँ पत्रकार भऽ कऽ लोकसँ जवाब पूछै छियै तऽ हम अहाँके सवालके ओ किया जवाब देतै? तऽ साहित्यकार पर जिम्मेदारी नहि छै। अपना सबसँ बैसल छी ई कहि दियौ मैथिलीमे अन्तिम किताब कहिया किनने छलियै, पहिल किनने नहि छलहुँ से हमरा नहि पता। ताहिके बाद तथ्य पर आउ तऽ एकटा प्रोगंडा छै, कनि दिन पहिले आबि जाउ अमित शाहके एकटा बयान छलै पार्लियामेंटमे कि अम्बेडकर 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 इतना कर दो भगवान के करोगे याद हो जाएगा। कहियो अपना अहाँ संविधान देखलियै यऽ? संविधानमे 116 आदमीके नाम छै, 3टा मैथिल छथिन झा, ओहिमे अम्बेडकरके साइन कतऽ छै? कतहु नहि छै। लेकिन पढ़ा देल गेलै अम्बेडकर के माता। आब दिक्कत छै कि आब मैथिलीके स्थिति किया छै तऽ एकटा छै ने कि स्व सँ वयमके यात्रा सरिता जी छथिन बेहतर ओ व्याख्या कऽ के हम भाषाके आदमी नहि छी आर तऽ स्व सँ हम अहाँ जे शुरुआत करबै ने तऽ हेतै, किया नहि हेतै? हम नहि मैथिली पढ़लियै, रोशन जी नहि पढ़लखिन। मैथिल पत्रकार ग्रुपमे 2 सँ 6 आदमी छी, 20 आदमीसँ बेसी मैथिली नहि लिख पबै छी। आइ करीब कुर्सी 125 छै, 1200 आदमीसँ नहि छै। एहिसँ पहिले छलहुँ तऽ नाटकके हमरा अवगति नहि अइ। कतेक बेर प्रकाश जी के जब बेर बेर मैसेज अबैया तऽ कहियो नाटक देख आबि जाइ छी, नाटकके कारण नहि प्रकाश जी के कारण। ओहिमे चर्चा होइ छलै कि 7टा रेपर्टरी छै, 50टा कलाकार। हमर जहाँ तक जानकारी अइ केवल मैलोरंगमे 45टा छै। मैलोरंगके अहाँ रजिस्टर उठा कऽ देख लियौ। जखन हम अहाँ तथ्यसँ हटि कऽ एकटा सोचसँ अहाँ गप करबै कि नहि हम जे कहै छी वएह सही छै तऽ तथ्य पर नहि जेबै तऽ दिक्कत हेतै। आर मैथिली भाषाके संकट सर जहिया डीह छोड़लियै ने तऽ सब किछु छोड़ि देलियै। एहिठाम नहि जमीन अपन नहि नहि छत अपन। बिल्कुल बिल्कुल सर। मतलब अहाँ घर जाके जेबै तऽ बच्चा सब कहै छै पानी लाउ, ई कहै छै कि बाबू एक लोटा जल लाउ। घरमे लोटा नहि है, गिलासमे आबि गेलियै। नवका रिसर्च बता दी 100 आदमी छी, 20 आदमीके बवासीर छै। कारण किया? लोटाके शेप देखियौ वएह अहाँके शरीरके शेप है। गिलासमे पीबै पानि झटका मारतै तऽ कतहु तऽ अथी करबै ने। हँ हँ तऽ अहाँके तबसँ हटलियै। आब गाम जाकऽ अहाँ मतलब मुरही कचरी कहै छथिन, मतलब अखन भवेश जी कहला आब भोज नहि छै। हमहूँ अखन एकटा श्राद्धमे गेल छलहुँ, सब किछु मतलब ओ भोज नहि छै ताहिमे गलती ककर आयोजक के ने। अरे सर, ओ पनीर, शाही पनीर अहाँ खुएबै, भाँटा दौरी देबै, लोग बाढ़ि देतै, कथी कहतै सौजनी, हम नहि आब खाय, अहाँ भाँटा दौरी देबै। हँ, तऽ दिल्लीसँ हम जेबै लऽ कऽ, ऑनलाइन मंगेबै पेटीएमसँ पनीर, तऽ हेतै की? ओ सकरौरी बनेबै ने, खुएबै रसमलाई। खाजा अन्तिम बेर कहिया खेने छलियै? कहियो सोचलियै? यऽ अपनेसँ शुरुआत तऽ करियौ। अपने शुरुआत करबै, सबटा हेतै। आब मानि लिअ एहिठामसँ हमर गाम कलवाही, राजनगर 12 किलोमीटर, नहि गेलहुँ। शारदा दीदी 2017-18 मे प्रोग्राम गेलखिन, पहिल बेर राजनगर गेलहुँ। हमर भैया जन्म ओते लेला, रिटायर भऽ गेला, राजनगर नहि गेल छलाह। गलती के कर? साहित्यकार के? हाँ कि दरभंगा महाराज किया राजनगर से दरभंगा आबि गेलखिन? हाँ कि जे नहि गेलै ओकर तऽ ई सबके अब केहन? मानि लिअ सोशल मीडिया पर करै छियै सर। एकटा बड़का पत्रकार छथिन, नाम नामो बता दिए, संतोष भारतीय, फॉलोअर्स मतलब अहाँके टिकमे अबै छनि लाखसँ ऊपर। पोस्ट करै छथिन, तहाइ तहाइमे लाइक नहि अबै छनि। तऽ हम सोशल मीडिया पर जाके कथी करबै? आइए कार्यक्रममे जतऽ काज करै छी ने, वहाँके एक एक मिनटके हिसाब छै। मात्र एहिमे रोशन जी, प्रकाश जी आओर संतोष जी के कारण मतलब एलियै। मैथिलीके प्रति लगाव नहि छलै, किया तऽ मैथिलीसँ रोटी नहि भेटै छै। मतलब कहियो मंगलियै? मैथिली पत्रकार ग्रुपमे कतेक बेर लिखलियै कि यौ, अथी लिखू मैथिलीमे। रह हाँ, रहमतुल्ला सर मैथिली सीख सकै छथिन? हँ, तऽ बी एन झाके मैथिली लिखैमे लाज हेतै? रहमतुल्ला सर अपने ग्रुप में जुड़ के मैथिली सिखलखिन। एहिमे आ से पिछला बेर कार्यक्रम में कहबो। बी एन झा सर के हेतनि लाज? आब तखन रहमतुल्ला जी से हमर या भेंट एक पहिल मैथिली में बात केने रहे, तकरीबन 15-20 साल पहिने। नहि, हाँ, तऽ ई कहे के दरभंगा के छी। मतलब जहिया हर आदमी अपन जिम्मेदारी समझ लेतै, ओ काज करऽ लगतै, सबटा हेतै। किया नहि हेतै? हम तऽ कहलहुँ, एन एस डी मे हम सालमे एक दिन अबै छी, बाकी नहि अबै छी, चाहे प्रकाश जी या बजार जेतै। मतलब हम अहाँ करियौ तऽ खाली समाज पर किया छोड़बै? हम अहाँ करियौ। सुभाष जी, जे हालत छै ने, एहिमे छै कि बहुत उत्साहजनक हालत छै। बहुत गोटा दिल्ली में छै, तऽ हमहूँ आयल। ओ नहि ने सर, आइ जखन अहाँ एहिठाम भेल, रोशन जी छै, प्रकाश जी, बाकी सब गोटा छै, ई ई दृश्य नहि रहे आइ से 10, 20 साल, 25 साल पहिने कि नहि देखाइत रहे। बहुत संत्रास में ई सब योगदान छै। एकटा पीढ़ी एलैए, मैथिलीके एहिठाम दिल्लीमे एकटा जगह देलकै, विद्यापति समारोह हो या अन्य अन्य चीज हो, एक गर्वसँ जोड़लकै, ओकर योगदानके नहि बिसरबाक चाही। अद्भुत योगदान छै। ओहिसँ पहिनेके स्थिति बहुत बहुत विकट रहै। एहि सड़क पर अहाँ मैथिली छोड़ू, अहाँ एन एस सभागार बाजि रहल छी, सड़क पर मैथिली बाजतहुँ अहाँ तऽ लोक धकिया दैत, बिहारी हो। बिहारीमे मैथिली नहि बाजि सकैत रहै। सर, दिल्ली में तऽ चर्चा करै छियै, गाम में डीह पर कब्जा भऽ गेल भाषा ओतऽ, तखन किया कहै छै? टोटो वाला कहैया कि इतना पैसा हुआ, तखन तऽ चिंता नहि करियौ, उठबियौ ने मेहनत, किया नहि हेतै? आब मानि एल ई डी सड़क पर लागि गेलै, आर जखन बादमे जो मोबाइलके बैटरी खत्म भऽ जायत तऽ वएह भग भग जोग जोगने अहाँके उम्मीद जगायत ने। अहाँके ओहिठाम अहाँ डिस्पोजेबल लालटेन लऽ कऽ जेबै? ओ साउनमे माछ खेनाइ छोड़बै? पहिल पहिल साउन साउनमे छोड़बै? हाँ, तऽ छोड़लियै किया पूर्णिमा से? मैरिज में पूर्णिमा छलै। सही बात। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हम बता दी, हम जाइ छी मुनिरका, मंगल दिन माछ खा कऽ अबै छी। ओ जो जिनका अलग भोजन कऽ लेत माछ आरामसँ। मंगल दिन अहाँ खुअबियौ ने, मदन सर संगे चलै छी अहाँ संगे खाय लए, माछ केना नहि भेटतै? नहि सर, देखियौ सर, भेट जाइ छै। हँ, हमरा लक्ष्मी नगरमे जरूर आइ नहि भेटल, जतऽ भेट ओतऽ कहलकै, देखलियै, गेलियै तऽ हरियरका पर्दा से एनाके घेर देने रहै, वहाँ रस्तो नहि रहै। नहि नहि, चुंगी, प्रकाश जी, चुंगी पर हम गेलहुँ तऽ हरियरका पर्दा से घेर देने रहै, जाइए नहि सकलियै रिक्शा। हाँ, नहीं सर, विषयांतर नहीं, हाँ। जय मिथिला में दुर्गा पूजा में हर दोसर तेसर गाम में दसो दिन बाटी छागर पड़ै छै, तऽ 99% महिला दसो दिन फलाहार करै छै। सर यौ, हम तऽ सएह कहै छियै। पहिले गाँवमे मुरही कचरी कते खाइए, मेलामे कीन कीन कऽ सब खाइ। आब सबके व्रत रहै छै। भरि भरि गामक, हमरा गामक मेलामे कचरी 2 टा रहि गेलै आ 15 टा से बेसी चाउमीन के। सर, सर, एक सर, एक सेकेंड सर। यौ, दुर्गा पूजा के टाइम पर जे की कहै छै, अबकियारी के मांगुर आ कबै जे सनगर होइ छलै हँ, आ अबै आ हमरा सबके घर मे उम्हर बाबा पूजो कऽ रहल छै जयन्ती के, एहिमे कबैयो तरा रहल है। धान के खेत मे सवाल छै, धानक सही सब कहलखिन विषय। नहि नहि नहि, लेकिन एखन डिस्कशन सुभाष जी सही अथी केलखिन। खैर आब सुभाष जी के तऽ कनि रोकै छियनि, बादमे फेर से एबै। सुभाष जी हमरा सबके ग्रुप के सबसँ की कहू सक्रिय और एकदम तथ्यपरक बात करऽ वाला छै। आ दोसर गप एकटा हम किछु लोकके जरूर खराब लगतनि, कहथिन जे तऽ भीड़ नहि छै। हमर सबके जे कार्यक्रम होइ छै ने से अथी की एहिमे कोनो औपचारिकता नहि होइ छै। हमसब कोनो पाग डोपटासँ किनको सम्मान नहि करै छियै। कतेक ठाम जे कार्यक्रममे भीड़ होइ छै तऽ इहो दुआरे होइ छै कि सब जाइ छथिन तऽ कहै छै जे ओकर सम्मान हैत, पाग डोपटा भेटत, इहो हैत, मंच पर बजायत, माला पहिरायत, तैँ चलियो जाइ छथिन। कतेक गोटा तऽ आब अपना झोरेमे पाग डोपटा रखै छथिन, नहियो दै छनि तऽ आबि कऽ ठाढ़ भऽ कऽ खींच दे, बुझलियै? तऽ आब सेहो होइ छै। तऽ हमरा सबके तैँ एहि सबसँ नहि यऽ। हमरा जतबी दर्शक छै जएह छै से क्रीम छै, बुझलियै? हँ, तऽ हमरा ओकर अथी नहि यऽ। खैर कोनो बात नहि, आब हम sir Pramod sir already mic Subhash ji से लो लेने छथि पहिने। तऽ सर एखन तक अहाँ सुनलियै हँ, अहूँके बहुत सक्रिय एगो हम देखलहुँ ग्रुपमे अपना सबके डिस्कशनमे, अहूँ नीक नीक विचार सब रखलियै, तऽ एकरे अहाँ आगू कंटिन्यू। सबसँ पहिने तऽ हम जे मंच पर बैसल मदन झा सर, भवेश जी, आलोक सर, रोशन जी, सुभाष जी सबके जे छै के बीचमे हमरा परिचर्चामे शामिल केलहुँ हेँ, एहिके लिए बहुत बहुत धन्यवाद। हमरा एहन परिचर्चामे शामिल होइके ई पहिल मौका थिक। शायद मैथिली हमरा नहि अबैए से अहाँ बुझा रहल अइ। हम मैथिली नहि पढ़ने छी इसकुलमे, जेना आलोक सर पढ़ने छथि बच्चा सब। पढ़ैके आवश्यकता नहि छै मैथिलीके। हमरा बुझायल कोनो एहन चीज छै जकरा हम वर्तनी पर सवाल केने रहियै, वर्तनी बड़ा कठिन छै, पढ़ा जेबै अहाँ, ठीक नहि पढ़लहुँ, नीक केलहुँ, ओनाहे मैथिली बाजू। हँ, नहि पढ़े रहै बेसी नीक, ठीकसँ बाजि दै छै लोक, नहि तऽ ओहिमे फेर घबरा जाइ छै। मुदा घरमे सब मैथिली बजनिहार रहथिन तऽ मैथिली बाजय पड़ल। इसकुलमे कहियो जे नहि पढ़लहुँ, इसकुलमे इंस्ट्रक्शन नहि रहै। हाई इसकुल गेलहुँ तऽ मैथिलीके पढ़ाइ रहबे नहि करै। ओतऽ कॉलेजमे गेलहुँ तऽ कॉलेजमे एतबा देखियै जे हिन्दीमे अंग्रेजीमे तऽ क्लास होइत रहै, मुदा ओ कॉलेजसँ निकलै शिक्षक लोकनि मैथिलीमे गप करैत रहथिन। जाहि तरफ कि मदन झा सर जे छै से ध्यान देलनि हँ जे एखन ई मैथिली बजनिहार अपना सबके इसकुल कॉलेजमे शिक्षक नहि छै। जँ एकटा दूटा हेथिन कतहु तऽ हेथिन, यूनिवर्सिटीजमे तऽ साफे नहि छै। एना कहियौ कि मैथिली अहाँ विद्यार्थीके सङ्ग मैथिली बाजता तऽ हमरा सभक घरक बच्चा जँ मैथिली नहि बजैए तऽ ओहिसँ बेसी चिन्ता ओकर जे ओतऽ जे जिनका सङ्गमे रहिके एकटा पाठक जी एकटा अंग्रेजीके प्रोफेसर छलाह हे, हुनका सङ्गमे जे छै मैथिली बाजब हम सिखलहुँ। आइ जे छै से हमरा घरमे जे छै बच्चा सबके कोशिश करै छियै जे कि सब मैथिली बाजय। मैथिली तखन बाजल जाइ छै, दूटा चीज कहलहुँ, जेनाकि एकटा कॉलेजमे गेलहुँ तऽ जे छै से प्रोफेसर सबके सङ्ग मैथिली बाजै लए सिखलहुँ हम, आ दोसर कि घरमे मैथिली लोक बाजैत रहै तैँ सिखलहुँ। आ तेसर कि जखन बाजार जइए, किताबक दुकान पर जइए, रेलवे स्टेशन पर देखिए, सहरसा रेलवे स्टेशन पर जे बुक स्टॉल रहै ओहिमे खाका बनायल रहै मैथिलीके पुस्तकके अलग, यात्री जीके पुस्तकके जे छै से कतेक भेट जाइत रहै, आ हिन्दीके अलग, ईसब। आब जाइ छियै तऽ बुक स्टॉल नहि छै। सहरसा सुपौल स्टेशन पर तऽ जे छै बुक स्टॉल नहिए छै, आनो ठाम हम बहुत कम देखलियै। अथी छोले भटूरे के दुकान में कात में रखने रहे छै चारिटा। नहि नहि, ओही दुकान, हँ, मधुबनीमे छै, लेकिन हम देखलियै हँ। हमरो सबके झंझारपुरमे जे पहिले बुक स्टॉल रहै ने, से आब नहि छै, लेकिन ओ जे खोलने छै चिप्स कुरकुरेके, तऽ ओहिमे एकटा कोनो देखलियै। हँ, सम्भवतः ओकर जे छै, हमरा जे लागल, ओ जे किताब रखने छै, सम्भवतः ओकर पीछा वजह ई हेतै, स्टॉल जे छै से बुक स्टॉलके नाम पर ओकर इशू हेतै, ओकरा किताब रखनाइके मजबूरी हेतै, तैँ एकटा कोनमे। हँ, लाइसेंस भेटल छै। लेकिन एखन कोनो स्टेशन बढ़िआँ से सजल नहि छै, बिक्रीके संभावना नहि छै, तऽ ओ व्यापारी आदमी अपन स्टॉल कतौ ठीक से नहि चला रहल। जहिया ठीक से स्टेशन खुलतै, ओ बिल्कुल, हँ, इहो एकटा वजह भऽ सकै छै। आ प्रमोद जी के किछु रोकबनि हम। हमरा एकटा चीज ने बीचमे एखन ध्यान आबि गेल जे आलोक सर जे कहै छलखिन जे 15 साल पहिले, ए राकेश जी, फोटो खींचू ने, गप करै छी महाराज, कहने तऽ की कहै छै। आलोक जी जखन कहै छलखिन जे 15 साल पहिले जे अहाँ दिल्लीमे मैथिलीमे बैसतियै तऽ धकिया दैते, हम सबके एकटा गप बतबैत कहऽ चाहबनि। सम्भवतः हम अपन पत्रकार ग्रुपमे एक दू बेर जे मीटिंग भेल, ताहिमे हम बजलो छी। 15, हमरो पत्रकारिता शुरू केला करीब 18 साल भऽ गेल। हमर जे पत्रकारितामे जब एलहुँ हँ, हमर जे करियर बनल, हम जखन पत्रकारिता करैत रही तऽ हमरा इंस्टीट्यूटसँ सब गेलै अहाँके हिन्दुस्तान अखबारमे इंटर्नशिप करै लए। हम कनि बच्चेसँ ने कनि ठोसगर बच्चा रही। हमरा डर भर कहीं ककरो नहि भेल। पुलिस तुलिसके जे लोक डरबै ने, तऽ हम बन्दूक पकड़ि लियै ओकर, बुझलियै? हमरा केओ डर तऽ नहि भेल। तऽ ओ भेलै कि सब गेलै इंटर्नशिप करै लए लेटर लऽ कऽ हिन्दुस्तान अखबारमे। हम कहलियै, हमरो दे, हमहूँ जायब। हमरा हिन्दुस्तानमे ककरो केओ कोनो परिचय रहए नहि कतहु जे कतऽ जेबै। हमहूँ लेलहुँ इंटर्नशिप आ मृणाली पांडे के केबिनमे घुसि गेलहुँ। सम्पादक रहथिन, तऽ ओ कहलखिन कि जे आप प्रमोद जोशी जी के पास जाओ, वो करवाएंगे। तऽ हमरा लगे कि जे मृणाल जी शायद हमर बोल्डनेस देख के इंटरकॉम पर फोन कऽ देने जे कोई लड़का जा रहा है, जरा इसका इंटर्नशिप करवा देना। हम जे एलहुँ तऽ ओ जोशी जी हमरा तुरंते लिख कऽ दे देला, गंगेश मिश्र, गंगेश मिश्र के पास चले जाओ, वहाँ इंटर्नशिप आप करें। बता देला कि निकल के ऐसे जाओ, ऐसे जाओ। हम जे गंगेश लग पहुँचलहुँ तऽ ओ रहथिन मैथिलीमे गप करैत फोन पर ककरो संगे खूब एकदम जोर जोरसँ। हमरा दिमागमे एलै, हम तऽ ठाढ़ रही, हम कहलियै, ई आदमी तऽ मैथिल छै, हम हिनकासँ हिन्दीमे किया गप करब? हिनकासँ हम मैथिलीएमे गप करब जखन फोन खतम हेतै। सएह भेलै। फोन खतम, हम कहै छै, हाँ जी, बताइए, क्या बात है? हम कहलियै, सर प्रणाम, हमर नाम एना छी, इंटर्नशिप, कतऽ घर छी, सबटा पुछलनि। लोग एला उठा कऽ आ ओकरा कहै छथिन, जतऽ हमरा लोग एला जे हाँ, ये रोशन जी हैं, मेरे आदमी हैं, जरा इनको इंटर्नशिप करवा दो, बता देना कुछ कुछ। अच्छा, मेरे आदमी हैं, आप हुनका सब काज निकालिए देबै। आ यकीन मानू, जहिया इंटर्नशिप खत्म भेलै तऽ हमर संगी सब एक महीना आओर एक्सटेंड करवा लेलकै। तऽ हम सरके कहलियै कि सर, हमर एक महीना करवा दिअ। लेकिन अनेर मेट्रोमे अभी जब पाइ खर्चा करै छै, किसी की थोड़े, घर जाओ, हम देखै छी नौकरी। 2 दिन बाद नौकरी लगा देला मीडियामे। तऽ मैथिलीसँ धकिएलखिन नहि, मैथिल जरूर बढ़ेबतो छै। दोसर एकटा आओर हम मैथिलीके बतबै छी, मैथिली बाजैमे की होइ छै। अपना सबके याद है जे इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्रमे केने रहियै अपना सब 3 दिवसीय कार्यक्रम या पत्रकार ग्रुपके। ओहिमे जखन हम प्रियंका जी लगमे लेटर लऽ कऽ गेलियै ने, मैथिली पत्रकार ग्रुप पर लिख कऽ, तो कहलखिन, किसी को दूँ, आपको तो दूंगी ही। और बोली, ऐसा क्या है? अरे, हम मिथिला के है ना। अच्छा, तऽ मिथिला के सर एतबो अथी छै मैथिली के, बुझलियै, लोकके अन्दर छै। हँ, ई जरूर छै कि खुद मैथिले एहि चीजके नहि बुझै छथिन आ एक दोसरके क्रिटिसाइज। देखियौ, केओ एखन सुभाष जी कहलखिन, हम ई कहलहुँ जे लिखै छी, केओ प्रोत्साहित नहि करैए, उल्टे बाते कहैए दूटा जे अहाँ गलत लिखै छियै, ई करै छियै, ओ करै छियै। तऽ एहन बात आलोचनाके मतलब ई नहि छै कि अहाँके लोक रोकि रहल छै। ओ एकटा पहलू छै, लेकिन दोसर महत्वपूर्ण पहलू छै कि आलोचना एकटा चीज बड़ा महत्वपूर्ण मार्करके चीज छै कि हालके दिनमे निर्मली जे पुल बनलै है, तहियासँ मैथिलीके आवाज आइ जाय आबै जायके रास्ता विस्तार भेलै है। पहिने नहि बुझाइत रहै कि सहरसाके लोक मैथिली केना बाजै छै। 100 साल तक टूटल रहै रास्ता। ओहि हिसाबसँ मैथिलीके परिमार्जित होइके विकल्पो खुललै है। आब जेना नवगछिया, ई सब बाकी इलाका जे छै, पहिने बेगूसरायके हम शामिल नहि कऽ पाबैत रहियै, अलग बात रहै। जेना वैशालीमे हरिमोहन झाके इलाकाके हमसब मैथिली इलाकामे नहि शामिल करैत रहियै। ई सब हमर सब कमी रहै। तऽ हमरा चाही कि ई सब इलाका नव विस्तारके इलाका जे एलैए, मधेपुरा तक आवाज छै आब मैथिलीके। क्षेत्र बाजार ओहि हिसाबसँ बढ़ल छै, किताब लिखबैवलाके लेल, नाटक करैवलाके लेल या यूट्यूबर्सके लेल, जे नया दौरके ओटीटी प्लेटफॉर्मके जेना भवेशी छै। आब हमरा बुझाइए कि बहुत विस्तार भऽ गेलै। नेपाल दिस तऽ रहबे करै, बहुत व्यापक छै। आब धीरे धीरे व्यवसायसँ जुड़ल जाय अगर मैथिलीके ठीकसँ तऽ नीक भविष्य देखा रहल अछि हमरा। ई बात हम कहनाइ बिसरि गेल रहौं। नहि नहि, बहुत बढ़िआँ सर, बहुत बढ़िआँ। प्रमोद जीके गप अधूरा रहि गेल छलनि हेँ। प्रमोद सर, 6 बाजि गेल छै, ठीक छै? हँ। संक्षेपेमे जे छै से बाजै लए चाहब दू तीन टा चीज जे छै। मनीष जी आगू तैयारी राखू। एकटा भवेश जी जे ध्यान दिलेलनि जेकि लौकी एके रङ्गक होइ छै। सबसँ चिन्ताके विषय जेकि आब धान गहूँम से लऽ कऽ जतेक फसल अइ, चीन मड़ुआ कौन, आब जे छै सब बदलि गेलै। कहाँ छै आब कसहन? बिल्कुल बिल्कुल, आब नहि छै कसहन। सर, बदलावो कोनो खराब नहि छै। एहि पिछला बेर देखलियै पापाके कोन धान ततेक भेल रहै तऽ कम मेहनत मे जे बेसी होय तऽ कोनो गलत थोड़े छै। मुदा बदलाव तऽ जे छै से हेबाक चाही, बदलावके स्वीकार करू, जरूर करबाक चाही। मुदा आब घरमे जे अक्षतके लिए बाजारसँ जे छै से जे चाउर आबैए, ओ चाउर अपना मिथिला क्षेत्रमे उपजल धानके नहि छियै। ओ चाउर पंजाबमे जे उपजै छै धान तकर चाउर कोटावला। ओ कोटावला नहि छियै, ओ पैकेटमे जे छै से ओ बासमती बासमती आ से पहिने पहिने नहसँ जे छै से चाउर खोटि कऽ जे अक्षत होइत रहै, आब जे छै नहसँ चाउर खोटि कऽ धानके खोटि कऽ तखन जे छै से अक्षतके पूजा कालमे होइत रहै। आब जे छै से वएह बाजारसँ बासमती चाउर अबै छै आ तकर से जे छै से अक्षत पूजा होइ छै। तऽ एहन बदलाव जे छै। सर यौ, बदलाव तऽ एहनो देखै छियै गाँवमे छठिमे कहीं इनारेके पानिसँ से प्रसादी बनै। वजह ई होइ जे कहै जे कलमे जे वासर लागल छै ताहिमे चमड़ा छै, ओ चमड़ावला पानिसँ से छठिके अथी नहि बनतै। तऽ ओकर बाद की कहै छै अपनेसँ ओहिमे जाँतमे पीसै। आब कहै छै कि नहि नहि नहि, मशीनवला धोइ देलकै हँ, गंगाजल तंगाजल छीट देलकै, ओहीमे पीसै तऽ कोनो दिक्कत नहि छै। तऽ समयके सङ्गे बदललै हँ, ओतेक लोकके ई छै नहि। आब नहसँ खोटनाइ ओनाहियो सम्भव ओतेक छै नहि, मशीनके। हँ, तऽ ई सब बदलाव कोनो। हँ हँ, केवल जे छै से भाषाके नहि, जे संस्कृतिके भी जे छै ओहोमे बहुत क्षरण आयल है। ठीक है। लेकिन भाषाके लिए एकटा चीज जे चिंता के विषय है, जब दिल्ली में केओ हम किनको फोन केलिए, किनको मैथिलीमे हम बजैत रही, तऽ हम जे फोन बच्चा उठेलकै ओ कहलकै जेकि किनका फोन है, तो कोई बिहारी बोलता है, कोई बिहारी भाषा बोलता है। तऽ आब मैथिली भाषा सेहो ओ नहि जनै छै, ओ आब जानै छै जे बिहारी भाषा बोलता है। तऽ ई सब जे लोक छै से कनि अपना धियापुताके जे छै से अपना घरमे जे छै, अपना अङ्गना घरमे जे जे चीज छै ताहिसँ परिचित कराउ तऽ ओ बेसी बढ़िआँ हेतै। तखन भाषा रहबे करतै, भाषा मरतै नहि। जेना हम अपन उदाहरण देलहुँ जे हम कहियो मैथिली नहि पढ़लहुँ, मुदा घरमे सब मैथिली बाजैत रहै आ मैथिलीसँ लगाव रहै, किताब कीन कऽ पढ़लहुँ, तेँ हमरा जे छै से कनि मनि मैथिली बजै लए अबैए। अपना सब सङ्ग मिथिलाञ्चलके सब जे छै से हम बाजि रहल छी मैथिली। सर, एगो चीज अहाँ आओर कहलियै बच्चा सबके मैथिली सिखबैके बात, तऽ हम अहाँके बताबी जेनाकि हमरे बेटा बेटी दुनू मैथिली बजैए, दिल्लीएमे रहल सब किछु। तऽ हम जे गेस केलियै कि हमर बेटा बेटी किएक बजैए, तऽ हम दुनू प्राणी ने घरमे से नियम बनेने रहियै। हमर कनिया कहियो बच्चा सङ्गे हिन्दी अथी मैथिलीमे नहि गप केलखिन आ हम कहियो हिन्दीमे नहि गप केलियै। हम हर सब दिन जन्मसँ लऽ कऽ आइ तक ओकरा सङ्गे मैथिलीएमे गप केलियै, हमर कनिया हिन्दीएटामे गप केलखिन। हँ, तऽ इएह चीज जँ अहाँके दुनू भाषा रखबाक अछि। गामोमे जे आब बच्चा सब जे छै से ओ अंग्रेजी इसकुलमे पढ़ै लए जे जा लागलैए, ओ सब तऽ आब जे छै से मैथिली बाजिते नहि छै घरमे, माइयो बापके संग नहि बजै छै, तऽ कोना जे छै से मैथिली भाषाके प्रति लगाव रहतै? भाषाके प्रति लगाव रहतै बच्चामे तखने जे छै से भाषा बचल रहतै। चलू, बहुत बढ़िआँ। हमरा लगैए कि हमर सबके ई सत्र बहुत अनुकूल रहल। आगूसँ सेहो बहुत बढ़िआँ रिस्पॉन्स। राकेश जी वाह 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 कऽ रहल छथि, शायद हुनका जलन होइ छनि जे हमरा किया नहि बजेला। अगिला बेर अहूँके बजायब, अगिला बेर अहूँके बजायब। गंगेश मिश्र। अहाँके जे बगलमे बैसल छथि अजीत जी, हुनको गंगेशे जी। बुझलियै, गंगेश जी नहि आयल छथि तऽ अपना सबके दरभंगामे छथि ओ, चतरियामे। हम गेल रही एखन गाम, हुनकासँ भेंट केने रही। हमरा पूछने दिल्लीमे नहि कि कमसँ कम 50 आदमीके गंगेश जी लगबेलखिन। आ से खाली मैथिलीके नहि लगबथिन, जकरामे देखथिन जे हम बतबै छी। जखन हम अपना गोस्वामीके कहलियै कि जे भाइरो से एना हिन्दुस्तान से गंगेश जी, हुनका संगे मैथिलीमे गबै, हम लोग तू बुझो ने, ओहो गेलै कहै लए, पैर छुलकनि। अजीत जी हँसऽ लगला, हुनका बुझल छनि। कहलकनि सर एना एना रोशन पठेलक, हँ एना ओना इहो, हँ बैसू बैसू, की केने छी, हमहूँ एना एना। अच्छा सुनू ने, अहाँके एगो गप हम कहू की, आ तऽ अहाँ लग 5000 टाका यऽ तऽ ओकरा भेलै सर हमरासँ कर्जा मङ्गै छथि। तऽ कहलखिन कि जे की काज अछि? नहि अहाँ कोना 5000 टाका हैत अहाँ लगमे, केओ दऽ देत अहाँके 5000? कहलखिन हँ, तऽ 5000 टाका हमहूँ दै छी अहाँके, तऽ दोकान खोलि लिअ पानक, पत्रकारिता नहि करू। आ से सरके ओ जे रहनि ओकरा कहब बिल्कुल सटीक रहै। ओ बेचारा पत्रकार पत्रकार नहि बनि पेलै, यानी कि गंगेश्वरके परख एहन छलै तऽ तकर तकर ओ बढ़ेबो केलखिन। हँ बिल्कुल बिल्कुल। तऽ अहाँ सब एहिमे बोर नहि हैब, हमसब पत्रकार छी तऽ कनि पत्रकार वाला गप हेबे करतै। ठीक छै, खैर रोशन जी, एकटा गप जे नहि, एकेटा गप जोड़ब जे भाषाके अपना सब चर्चा कऽ रहल छियै, मैथिली भाषासँ किया विमुख भऽ रहल छी अपन समाज। हम बुझै छियै जे अंग्रेजीमे जे काज करै छै तकरा जे तिनका तनख्वाह कनि बेसी भेटै छै। सही बात छै। हिन्दीमे कनि कम भेटै छै। आ मैथिलीके तऽ चर्चे नहि छै, मैथिली की छै, मैथिलीमे की छै से तऽ अहाँ सब जे छै से पहिलेसँ चर्चा कऽ। मैथिलीमे हम बहुत कमाइ छियै। प्रकाश प्रकाश जी, प्रकाश जी सही छै। हँ, मुदा हमर सुझाव ई छल, हमर सुझाव ई छल जे ई नव टेक्नोलॉजीके जमानामे जे मैथिली भाषाके प्रचार प्रसार अपना सब जाहिमे पत्रकार लोकनि बढ़िआँसँ कऽ सकै छै, जे ओ टेक्नोलॉजीके इस्तेमाल कऽ के मैथिली भाषाके एना प्रचार प्रसार करू जे इहोमे आयके साधन बनै आ लोक जे छै से जुड़ै। बिल्कुल सर, बिल्कुल बिल्कुल, बहुत बहुत बढ़िआँ अपन सबके परिचर्चा रहल। हम तऽ स्टेजे पर रहब, बाँकी अपन पैनल सबके कहबै जे अपने सब अबियौ, आगू बैसियौ। आब हम तेसर सत्र के तरफ चलै छी, जकर शीर्षक है विश्वविद्यालय स्तर पर मैथिली नाटक आ रंगमंच। एहिमे जे आमंत्रित वक्ता लोकनि छथि ओहिमे सत्र संचालक, हाँ एकर बाद से ब्रेक छै, ताबत तक में आबि गेल छथि, हमर म्यूजिशियन सिंगर सब आबि गेल छथि, ओ सब पहिने तैयारी करता, अपना सब चाय पान कऽ लेब ताबत तक मे। ओ 15-20 सब चीज भऽ जेतै। खैर कोनो नहि, हम चलै छी सत्र के तरफ। एहि सत्र के संचालक छथि मणिकांत जी। हम सर से कहबनि, सर अपने आगू अबियौ स्टेज पर। कैलाश मिश्रा आबि गेल छथिन की? मनीष जी, मिथिलेश राय सर अपने अबियौ, कापड़ी सर देखने अबियौ, मनीष जी अहाँ फेर से सत्र में अबियौ, प्रकाश जी एहि सत्र में अपने के सेहो रहबाक छै। प्रकाश जी हम सविता जी के कहबै, सविता जी मैम अबियौ अपने। हाँ सर, आप मणिकांत जी पर छे। प्रोफेसर छियै ना, ककरो सम्हारि सकै छी। हेन्द्र भैया अबियौ, गोकुल जी। चूँकि आब एहिके बाद तऽ गीते नाच हेतै, लोकके विशेष गीते नाच पर रहै छै। ओनाहियो नाटकके जे प्रकाश या पवन जी या आओर सबक जे मोनमे छनि रहै छै, तो सहीमे जिज्ञासा छै आ व्यथा सेहो छै कि कारण नाटक आब जे छै से एकांकियो नहि भऽ कऽ आ नहि नटुए नाच या जे पहिले लोक नाच होइ छलै राजा सलहेशके, भरथरीके या आओर सब चीज। संजोग एहन जे आइ कापड़ जी जे ओना हमरा हिनकासँ भेंट एहि प्रायः अखने भेल हँ आ मैसेंजर पर हमसब एक एक घंटा डेढ़ डेढ़ घंटा गप करैत रही, तऽ हिनका नाटको लिखै छथि, प्रोफेसर छथि, त्रिभुवन विश्वविद्यालयमे छलाह हन आ गामक लोक, गामक संस्कार आ गामक भाषाके संग ई सबटा गप कहता। आ हिनकासँ हम इएह कहबनि जे ओहि पारमे यानी नेपालमे जे मैथिली भाषाके नाटकके जे विधा छै ओ त्रिभुवन यूनिवर्सिटी या आओर यूनिवर्सिटीमे केना की भऽ रहल छै पठनमे। आ एहि जे नाटक लिखने छलाह हँ जकरा हमरा लगैए कुणाल जी निर्देशन सेहो केने छलाह हँ नेपालमे, तऽ संजोगसँ हुनकर सुपुत्र सेहो बढ़िआँ लागल जे ओ नाटक लिखला हन। आओर मैथिलके बेटा बेटी धियापुता सब अगर मैथिली लिखए तऽ एहिसँ बड़का भाग्य की भऽ सकै छै। तऽ हम तैँ एखन समय आब कम रहि गेलै हँ, तऽ कापड़के इएह कहबनि जे पठन पाठन, चूँकि प्रोफेसर सेहो छलनि मैथिली विभागमे आओर जनकपुर लग हुनकर गाम छनि, तऽ ई केना की देख रहल छथिन आओर केना एकर विकास भऽ सकै छै से ई अपन दसो नौ जोड़ि कऽ सबके प्रणाम। बहुत आह्लादित छी आ गंभीरो छी जे विषय विश्वविद्यालयमे विषयके बहुत बेसी आह्लादित आओर गंभीर एहि बात लग छी कि हम राष्ट्रीय नाट्य विद्यालयमे छी। बड्ड बात छै तऽ विश्वविद्यालयके हिनकर ढेर ई जँ होइन खाली शिक्षा, तऽ आब ई बदलल परिप्रेक्ष्यमे आधुनिक सन्दर्भमे समसामयिकमे जे शिक्षाके सन्दर्भ परिप्रेक्ष्य सब बहुत किछु बदलि गेलै। हमसब नेपालके छी तऽ संरचना विकासपर जोर दै छी, तऽ एहि बातके से प्रत्यक्ष रूपसँ बहुत गंभीरतासँ लेबऽ पड़त जे शिक्षा माने अगबे पढ़ाइ नहि होइ छै, ज्ञान नहि होइ छै। आब शिक्षाके सन्दर्भ कलासँ, सङ्गीतसँ, खेलसँ, मनोरञ्जनसँ, जीवनसँ आदि इत्यादि ज्ञान विज्ञान सहितसँ छै। तऽ एहि परिप्रेक्ष्यमे हम बात करब। दोसर बात की कहता कि एहि सबके समेट कऽ एकरा केना नाटकके रूपमे चाहे कलाके रूपमे सङ्गीतके रूपमे केना संचालन करै छै, आओर चाहे जे बात करब। दोसर दिस कि फेर कहब जे नाट्य विद्यालय छै, नाट्य विद्यालय छै, अपना सब नाटक पर बात कर रहल छी। शब्द दूटा छै, अर्थो दूटा छै, आ ओ मैथिली में फरिछा कऽ मैथिली में नाट्य जे लोक नाट्य भेल, हाँ पर्व में ने आदमी भेलै जट जटिन भेल, सामा चकेवा आदि इत्यादि सब लोक नाट्य भेलै और लोक गाथा भेलै। और अपना सब अशेषर एहि बात के चीज अपना सबके बहुत रास छी गाथा बहुत मठोमाठ एहि दुआरे छी जे हमरा सबके एक एकटा गाथा के एक एकटा लय भास दस सबके अपन अपन दर्शन छै। आइ हम सब देखै छी जे सब सिनेमा के हीरो छै, हमरा सब गाथा के ही हीरो छै, ओकर दर्शन, ओकर विराटता, ओकर संपूर्णता, ओकर पहुँच, ओकर त्याग, ओकर सौंदर्य अपूर्व अनोख अनंत छै। तऽ हमसब नाट आ नाटक पर बात करै छी तऽ नाटक के तऽ सब अपना सब बतियाइते छी। तऽ एक यूनिवर्सिटी से पहिले हम परिचित कर देल कि हम छी एहि उपस्थित संचार कर्मी और संचारे संसार छै, जे संचार में नहीं छै तऽ ओ कतौ नहीं छै। और हम ई बात एहि दुआरे कहै छी जे संचार कर्मी बड़ तेज होइ छथिन, बड़ चोख होइ छथिन और ओ जेहे मन में लगै छै ने, जेहे मन में गड़ै छै से रखै छथिन। और एहि सबके एहि सबके से बड़ी गंभीरता से एहि दुआरे लेथिन कि ई मुद्दा उठाबऽ जनै छथिन। ई बात कहि फेर कहब जे मैथिली में दूटा प्रवृत्ति छै नाटक, लोक नाट्य, आधुनिक नाटक। तऽ लोक नाटक भेल अच्छा मिथिला आ मैथिली के, जे मैथिली मिथिला के नाटक भेल लोक नाच चाहे लोक नाटक चाहे लोक गाथा। और आधुनिक जतेक नाटक भेल मैथिली नाटक भेल तऽ आधुनिक मैथिली भाषा में विश्व नाटक, विश्व नाटक, विश्व नाटक अभी अभी नाटक भऽ गेलै। तऽ हमरा सबके विषय परिवेश पर भेद अछि आ बस विस्तारित अछि, अतेक बात अपना सब फरिछा लेलियै। आब बात रहल विश्वविद्यालय के, तऽ विश्वविद्यालय पहिले स्कूल के होइ छै विश्वविद्यालय, हाँ विद्यालय तहन विद्यालय। तऽ हमरा सबके एहिठाम एहिठाम उपस्थित छी तऽ विद्यालय देखियौ एतेक टा के छै, तकर विश्वविद्यालय अखन नहि भेल ऊपर होइत आ होइत, लेकिन हमरा नेपाल में एना नेपाल छै बते ओहि संगीत नाट्य अकादमी छै, संगीत नाट्य अकादमी छै, प्रत्येक अकादमी में नाटक सेक्शन छै, दुनिया संसार छै। अर्थात हम ई बात कहबै कि जावत धरि कला साहित्य संस्कृति के पिया अर्थात सरकार, जकरे पिया माने साय सोहाग, जतबे सरकार मानत, जतबे अर्थवत्ता देत, जतबे बजट देत, जते संरक्षण देत, ततबे प्राप्ति हैत। तऽ हमरा सबके लगैए जे नैनोटा नेपाल अछि तऽ एहिसँ बेसी सशक्त पीठा देखल छै। हम एकरा हँसब नहि ने हम दूसब नहि, लेकिन बात राखब। हमसब जनकपुरमे छी, हमसब मैथिली भवन बनेलहुँ, मैथिली विकास कोष बनल। अर्थात हम ई बात कहऽ चाहै छी जे कला साहित्य संस्कृति नाटक के एकटा ऊंचाई पर लऽ जायके लेल एकटा आधारभूत बेस देल, ओहिठामसँ विस्तारित होतै। तऽ से बात कहै फेर कहब जे हमरा सबके सरकारके विषय शिक्षा से बेसी सरकार सबके संवेदित होअके छै कि जीवन के लेल राजनीति करै छथि, समाज के लेल राजनीति छथि, लोक कल्याण के लेल राजनीति करै छथि। तऽ लोक कल्याण के लेल सबसँ पहिल महत्वपूर्ण वस्तु और चीज और अवयव छै साहित्य, कला, संस्कृति, धर्म, दर्शन, मनोरंजन आदि इत्यादि। तऽ सब किछुके समेकित कऽ कऽ जे लऽ जेतै तऽ तखन ई बड़ बढ़िआँ होतै, एकरा सकारात्मक होबक चाही। और 9टा उपक्रमके बात कहै छी जे हम मैथिली विश्वविद्यालयमे रही तऽ हम किछु कयने छी। की कयने छी तऽ जखन हम रही अथीके विभागीय प्रमुख, फैकल्टीके प्रमुख, की प्रयास केलिए कि इस माने विश्वविद्यालय के जे विभाग छै जे यूनिवर्सिटी से स्वायत्त भऽ गेल और ओहिठाम मैथिली के पाठ्यक्रम में से नाटक देली, थिएटर देली, रंगमंच भेलै ने, अब ई रिहर्सल जे भेलै से भेलै, संगीत भेलै, दुनिया संसार भेलै, ओकरा लेल आधारभूत विकास के लेल कि एकटा चलता फिरता तऽ बड़ा बढ़िया मंच बना देबै, लाइट एंड साउंड आनि देबै, अर्थात ओहिठाम नाटक पढ़ो, नाटक सीखो, अभिनय सीखो, स्क्रिप्टिंग सीखो, दुनिया संसार सीखो, और सब किछु कतऽ छै मनी है ना, अर्थकरी विद्या है ना, तऽ अर्थकरी विद्या के एके ठाम उपस्थिति भऽ जेतै ई नाटक। तऽ केओ नाटक खेलके संगीत कऽ कऽ कतहु कऽ कऽ अपन काम चलै छै। हम विश्वविद्यालय के अर्थात ई कहऽ चाहलियै कि अर्थ से जाबत धरि नहि जोड़बै कलाकार नहि जियत, नहि कला के विकास हेतै। आब एहिठाम सरकार सब केहन छथिन, सड़क विकास हो, बान्ह हो, पानि हो, नार हो, पिछड़ा वर्ग हो, फलना वर्ग हो, आ कलाकार कतऽ जाओ, विद्या कतऽ जाओ, संगीत कतऽ जाओ, खेल कतऽ जाओ, मनोरंजन कतऽ जाओ, जीवन मूल्य कतऽ जाओ, साहित्य कतऽ जाओ, लोक साहित्य कतऽ जाओ। तऽ एहि बात के ई जतेक ई पत्रकार सब जे अखिगर छथि, अकिलगर छथि और धारदार छथि, तऽ हुनका सबके ई गजगजाबऽ लेल हम ई बात करतै, जहन पत्रकार ताहि दुआरे गजगजाबऽ चाहै छै कि अपने सब जरिए एकरा मुद्दा आ विषय बनबऽ कि खाली पढ़ाई से मात्र नहीं है, कला साहित्य संगीत के लऽ के चलत, पथिया के छतिया के उतरत। एहि संदर्भ में जे ओ दरभंगा आबै छथि, पहिले बम्बई में छलथि, बैंक में छलथि, आ साहित्य संगे बहुत जुड़ल छथि और सब ठाम जाइ छथि। तऽ जेना अखन कापड़ जी कहलथि हन जे ई पढ़ाइयो रहल छथिन, सिखाइयो रहल छथिन, और ओकरा मान कलाकार के मान नहि भेटै जे प्रकाशो सबके एकटा प्रश्न रहै छल हन जे भेटबाक चाही। सही बात छै, बिन भोजने जे छै से किछु नहि सम्भव छै, तऽ ओ चाही। तऽ तैँ एहिमे जे छै हम एहि पारक मिथिलामे छै ओहिके विश्वविद्यालयमे शोध या ई नाटकके की देख रहल छी अहाँ अपना नजरिसँ? बहुत बढ़िआँ मणिकांत जी। कनेक की होइ छै जे बहुत रास बात हमरा जे नहि बुझल रहैए, हम बुझै छियै ओ बात भेले नहि हेतै। तहिना किछु तऽ अपना लोकनिके भ्रम सेहो अइ। मैथिली नाटकके लेल मिथिलाके जे विश्वविद्यालय सब छै, मिथिला विश्वविद्यालय, संस्कृत विश्वविद्यालय, बी.पी. मंडल, आ पूर्णियोमे छै, भागलपुर आ मुजफ्फरपुर, ई मिथिला क्षेत्रमे पड़ै छै। ई सबठाम मैथिलीके हरेक वर्गमे, पहिने तऽ अंतर स्नातक रहै यूनिवर्सिटीमे, जकरा 12वीं कहै छै, तैयो ओ ओकर बाद स्नातकमे, स्नातकोत्तरमे सब स्तर पर नाटक छै। गड़बड़ी कतऽ छै जे पूरा मैथिली साहित्य जे छै, के जे पाठ्यक्रम छै अर्थात सिलेबस, ओ बनबऽमे एकटा की भऽ गेलै जे मने अपवाद छोड़ि कऽ 1980 ईस्वी के बाद के कोनो लेखन के सिलेबस में बमुश्किल लेल गेलैए, ओहिमे छै। दोसर एकटा दुर्भाग्य छै जे विश्व मने भारत स्तर पर जे 10टा नाट्य विधा छै, ऐतिहासिक नाटक छै, जकरा जे आरंभिक नाटक के प्रकार मानल जाइ छै, ताहिमे मिथिला के अंकिया आ कीर्तनिया रहलैए। यूनिवर्सिटी वएह अंकिया कीर्तनिया पर बहुत रास भाग पढ़बै छै, मुदा तकर बाद जे नाटक प्रचलित भेलै, जे नाटक जे पारसी रंगमंचसँ प्रभावित रहै, ओ जे नाटक जहियासँ लिखेनाइ शुरू भेलै, तकर सभक समावेश नहि हेबाक कारणे छात्रो लोकनि बनल बनायल अंकिया आ या कीर्तनिया पर जे उत्तर रहै छै रेडीमेड, ओ परीक्षामे पूछल गेल, एकटा प्रश्न रहै छै, ओ ओकरा ओहिमे लिख कऽ जान छोड़ा लै छै। एम्हर नव उपलब्धि कही, हम दुनू गोटे बैसल छी सन 79 नहि यौ, 80 में, हाँ 78 में 1978 मे नाट्यशास्त्र के पढ़ाई मिथिला विश्वविद्यालय स्नातक में शुरू केलक। हमरा लोकनि पहिल सत्र के स्नातकोत्तर में हम लोग छात्र भेलहुँ, पास केलहुँ। वही साल यूजीसी शुरू केलकै। हमसब भारत भरि में हम 4 गोटे आयल, 2टा हमही सब यूनिवर्सिटी से घोषित भेलहुँ। मुदा तकर बाद हमसब लेकिन चाहली जे आब हमसब प्रोफेसर बनी और आरो ठाम बहाल हुए। तो यूनिवर्सिटी में एकटा बड़ा मजाक केलनि, एकटा रहथि डीन ओहि समय में, हुनका कहलियनि जे आइयो से सर ये ड्रामेटिक्स डिपार्टमेंट ले आना। तऽ ई की होइ छै ड्रामेटिक्स, एहिसँ नीक मोजैटिक्स के नाम करितऽ तऽ लोकके उत्साह हो जैतै। तऽ की छै जे ई विधे लोकके छैहे, अहाँके खराब नहि लागए ककरो जे ई मुहावरा, मुदा ई सत्य छै हमरा लोकनिके जी समाजके। हैं बामन नाचत रार देखत, मतलब नीक लोक परिवारके धियापुताके नाटक करब यही मानल जाइत रहै। यद्यपि 1925-30 के गप छै, ओकर बाद हमही बहुत ओहिमे शोध कऽ के लेख लिखने छी। ई 25-30 में आबि कऽ गाम गाममे नाट्य मंडली सब सवर्णे सब शुरू केलनि। तऽ एखन यूनिवर्सिटीमे नहि छै से बात नहि छै, लेकिन यूनिवर्सिटी 1980 अंकिया आ कीर्तनिया पर लटकल छै। हमरा लगैए श्रीमानो ई कहता जे हिनको विश्वविद्यालयमे कीर्तनीय पढ़ाइ होइ छनि बेसी, आधुनिक नाटक पर नहि चर्चा। नाट्यशास्त्रमे हमसब लड़ि झगड़ि कऽ एक पेपर मैथिली नाटक लेलहुँ तऽ किछु आधुनिक नाटककार नाटक पर चर्चा भेलै आ बहुत रास चर्चा भेलै। लेकिन ई काज विश्वविद्यालयमे प्रेम शंकर सिंह, स्वर्गीय प्रेम शंकर सिंह भागलपुर विश्वविद्यालय, हालेमे हुनका पर कार्यक्रम देखलहुँ हेँ, ओ मैथिली नाटक पर बहुत काज कऽ देने छथिन। रंग रंग के पोथी, रंग रंग के सूचना संग्रह कऽ कऽ पोथी छपने छथिन। एहि बीचके लेकिन बहुत दुखद छै, ताहि लए संयोग आइ एहन जे हमसब दरभंगा मधुबनीमे करितहुँ तऽ किछु प्रोफेसरके बैसा कऽ पुछतियनि। आइ तऽ आब श्रीमानो सेवानिवृत्त छथि। विश्वविद्यालयमे नाटक छै, मुदा ओ नाटक 1900 मने 20म शताब्दीके अबैत अबैत बन्द भऽ गेलै। कीर्तनिया से 100 नम्बरके छै स्नातकोत्तरमे, अंकिया आ कीर्तनिया। वर्तमान नाटक एतऽ तक कि पारसी नाटक से प्रभावित उगना या चीनीक लड्डू जे 35-36 लिखल, तकर कतहु विश्वविद्यालयमे नहि छै कोनो स्तर पर छै। एकांकी किछु किछु ओकर जे छै उपनयनक भोज तऽ किछु ई सब तरहक कटुटा कुर्सी खाली एकटा। तऽ विश्वविद्यालय नाटकक प्रति उदासीन अइ, ई हम स्वीकारै छी, मुदा ओहिमे सुधार हो ताहि लए कहियो कोनो प्रश्न। आइ हमरा लगैए सम्भवतः पहिल नहि तऽ पहिल 2-3 मे से ई आयोजन भेल हैत जकरा ई चैक भेलै जे यूनिवर्सिटीके सिलेबसमे मैथिली नाटकक दुअवस्था अइ। एहिपर 25-50 प्रबुद्ध लोकक बीचमे चर्च तऽ भेलै, एहिमे से 2 गोटे फेर कतहु चर्च करथिन, फेर करथिन तऽ ओ जतऽ जेबाक चाही ओतऽ जेतै। हम तऽ छिहे एहि सब काज लए जेबे करब। फेर यूनिवर्सिटीमे मेहताजीके पकड़बनि कि ओहि पर नाना चलत, हुनका अयबाको छलनि हेँ, नहि आबि सकला। तऽ ताहि लए बहुत निराशाजनक नहि छै, लेकिन प्रश्नवाचक चिन्ह छै आ ई एखन दूर होमोमे समय लगतै। इएह प्रश्नके हम आगू बढ़ाबैत मुकुल जी से पुछबनि, कारण जे ई संयोग एहन छै, ई नाट्य शास्त्र विधाके एम ए केने छथि, पहिल बात। दोसर बात जे ई संगीत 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 नाटक अकादमीके एकटा उच्च पद पर सेहो छथि। तऽ पहिल तऽ ई जे अपने कहलियै जे कीर्तनिया या पहिले जेना हमसब हम देखै छलियै राजा भर्तृहरि सब जैसे ई सब भऽ रहल छै, ठीक छै, समयके हिसाबसँ ओहिमे बदलाव अयबाक चाही। तऽ ई गुणवत्तामे की प्रभाव पड़ि रहल छै और की ई जे पाठ्यक्रम ओहिमे केना एहिमे बदलावके सङ्गे चेंज भऽ सकै छै, सङ्गे सङ्ग एक शोध किछु एहन भऽ रहल छै कि जाहिके हिसाबसँ समयके हिसाबसँ आधुनिक कालके हिसाबसँ नाटक विधामे सेहो परिवर्तन मांगल जाइ छै। जेना क्रिकेट सबमे देखै छियै जे पहिले 6 दिन कहै छलै, फेर 5 दिन के भऽ गेलै, फेर 60 कहै वाला 50 भऽ गेलै, आब 20 भऽ रहल छै। भऽ सकै कहियो ऑनलाइने क्रिकेट भऽ जेतै। तऽ साहित्योमे सएह भऽ रहल छै, फेसबुक पर बेसी लोक पढ़ै छथि, पोथी नहि पढ़ै छथि लोक, जेना छै। तऽ ओ की अपने नजरिमे देख रहल छै? सब गोटेके एक बेर फेरसँ धन्यवाद कि अपने सब टिकल छियै आ बर्दाश्त कऽ रहल छी। चूँकि विषय एते ज्वलंत छै और एहि सब विषय पर हमरा नहि लगैए याद अइ कि कखनो परिचर्चा गोष्ठी होइ छै, आ ओहो राष्ट्रीय नाट्य विद्यालयमे मैथिली पर। राष्ट्रीय नाट्य विद्यालय तऽ हमरा नहि लगैए जे मैथिली नाटक एकोटा प्रस्तुत केने हैत। एहिठाम ई तऽ प्रकाश छथि तऽ कहता, राष्ट्रीय नाट्य विद्यालयके तरफसँ नहि प्रस्तुत भेल हेतै। एहि मंच पर बहुत आदमी आबि कऽ कऽ सकैत छथि, केने हेता। ई बहुत सौभाग्यक बात अइ कि नाटकक विषय पर चर्चा कऽ रहल छी, मैथिली नाटकके विषय पर चर्चा कऽ रहल छी, ओ राष्ट्रीय नाट्य विद्यालयमे। एहिके लेल आयोजकके बहुत बहुत धन्यवाद। पहिने दरअसल जे विषय मलंगिया जीके कहबाक छलनि, जे हमर गुरु सेहो रहला है, नाटक पर कतेक शोध भऽ रहल छै नेपाल आ भारत मिथिलामे, की नाटकक लेखनमे गुणवत्ता कमी कारण मानल जाइए, जाहि कारणे शोध पर प्रभाव पड़ै छै? ई कोनो कारणसँ नहि आबि सकला मलंगिया जी, चूँकि हमर गुरु रहला और मलंगिया जी शोधमे हमर गुरु रहला कि जहन हम मिथिलाके लोक नाटक पर जहन शोध करै छलहुँ, हमरा जे तब जे जमानामे हम शोध केलहुँ ओहि जमानामे महेंद्र मलंगियासँ पैघ केओ आदमी मैथिली नाटक और मिथिलाक लोक नाटक पर ओहिसँ पैघ जानकार छलाह। चूँकि हमरा मधुबनी जिलाके छलाह ओ, बहुत हमरा पहिनेसँ परिचय अछि। चूँकि हम मुश्किलसँ 200-250-300 नाटक शो हम हुनकर केने छी, तऽ एहि पर आइ हमरा बाजऽके ई मौका मिलल। जे आदमी हमरा ई मौका देला है हुनका ई नहि बुझल छलनि जे हमर शोधो मिथिला मैथिली नाटक पर अइ, तकर हमर गुरु महेंद्र मलंगिया रहला। संजोग से नहि आबि पेला है, नहि आबि पेला। हाँ, थोड़े शरीर से चर्चा बहुत किछु हुनका से सुनबाक हमर सौभाग्य अइ, ओ जे कहितथि से हमरा कहऽ पड़ि रहल अछि। तऽ एहिमे दू बात छै। एहिमे तऽ मैथिली नाटकमे शोध, एकरा बहुत गौरसँ सुनल छै, मैथिली नाटकमे शोध, मैथिली भाषा पर शोध आ कि मिथिला और मैथिली विषय पर शोध। मैथिली नाटक आनो विषय पर भऽ सकै छै, हाँ आनो, लेकिन मैथिली भाषामे जे शोध छै ओहिसँ बेसी छै जे मैथिली और मिथिलाक विषय पर हेबाक चाही शोध। भाषा तऽ चूँकि मैथिली हमर सबके अछि, आनो केओ भाषावला ओहि विषय पर शोध कऽ सकै छै। मुदा हम तऽ मिथिलाक लोक नाटक पर शोध करै छी आ हमसब पहिल हम हिरेंद्र जी छी जे विश्वविद्यालय स्तर पर जहिया नाटक शुरू भेलै मिथिलामे, मिथिला विश्वविद्यालय पहिल बैचके हमसब स्टूडेंट छी आ पहिल हम रिसर्च स्कॉलर छी, हम शोध केलहुँ मैथिली नाटक पर मिथिला विश्वविद्यालय। अपनो मिथिला विश्वविद्यालयके रिपोर्ट पर हमर नाम अंकित अछि, पहिल शोधार्थी अछि। डॉक्टर चंडेश्वर झा ओहि समय छलाह हमर सबके संगीतके छलखिन विद्वान आदमी, लेकिन चूँकि एकटा नॉर्म्स होइ छै कहू जे मतलब हेड छलखिन। देखियौ, कोनो विश्वविद्यालय अपना मोनसँ नाटकके विषयके पढ़ाइ नहि आ नहि मिथिला विश्वविद्यालय केलक। हमसब रेडियो स्टेशनमे छलहुँ, दरभंगा रेडियो स्टेशनमे। रेडियो स्टेशनके ओहि समय डायरेक्टर छलाह चतुर्भुज, डॉक्टर श्री चतुर्भुज बहुत नाटक नाटककार छलाह। मिथिलांचल के घरे घरे मेला में हुनकर नाटक के मंचन होइ छलै ओहि समय में। तऽ पी वेंकट सुबैया जब गवर्नर रहथिन, ओ एलखिन संगीत पीजी के उद्घाटन कर, तो वो हुनका जाकर कहलखिन कि सर संगीत का कर ही रहे हैं, साथ साथ नाटक का भी कर दीजिए, तो आप सब कुछ देख लीजिएगा। कहते हाँ, ये जिम्मेदारी हमको देख लीजिए, हम सिलेबस बनाएंगे, पढ़ाएंगे, सब कुछ करेंगे। तो ई जे छै इंथुजिज्म ओतऽ अहाँके ई करऽ पड़त, चाहे ओहि देशके, चाहे कोनो, चाहे दिल्ली होइ, चाहे कोनो स्टेट होइ, चाहे कोनो अथी होइ, से विश्वविद्यालय होइ, ओहिठामके जे कुछ रंगकर्मी छथि, कुछ ई सब छथि, हुनकर ई विचार कऽ कऽ ओहिठामके जे शासक छै तकरा एहि बातके कन्वे करऽ पड़तै, तखन विश्वविद्यालय जे छै से ओकरा सिलेबसमे डालै छै आओर ओकरा मान्यता दै छै। एते बात मिथिला विश्वविद्यालयमे तऽ भऽ गेल, अहिना आओर सब विश्वविद्यालयमे भऽ सकै छै। लेकिन आओर एकटा मिथिले विश्वविद्यालयके देखा देखी एकटा मधेपुरामे यूनिवर्सिटी खुजलै, ओहोमे मिथिले यूनिवर्सिटीके कुछ स्टूडेंट सब छलाह है जे ओहि समय कटि कऽ भऽ गेलै ओ विश्वविद्यालय तऽ भेलै। लेकिन भऽ सकै छै, सम्भावना तऽ सरकार छोड़बे केलकै। ताहि चलते लेकिन आइके स्थितिमे हमरा नहि लगैए ताहिके बादसँ कोनो विश्वविद्यालयमे, चाहे नेपालोमे नहि होइ छै, पीजी के पढ़ाइ छै नाटकमे, कोनो विश्वविद्यालयमे एम ए स्तर पर नहि पढ़ाइ हेतै, एम ए मे पढ़ाइ नहि हेतै नाटक, एम ए मे पढ़ाइ तऽ नेशनल स्कूल ड्रामामे छैहे। एम ए नाटक, एम ए नाटक पढ़ाइ भेनाइ और एम ए नाटक नहि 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 नहि, अकादमी के माध्यम से नाटक भेनाइ ओ नहि, पढ़ाइ स्टडी 800 के होइ छै पत्र, 8टा पत्र होइ छै, 5टा थ्योरी होइ छै, 3टा प्रैक्टिकल होइ छै, नेट होइ छै। हम सब दुनू आदमी छी जे एतेक बोललहुँ बोललहुँ जे दुनू आदमी एके बेर नेटो केलहुँ। ड्रामामे नेट केनाइ बहुत साधारण बात नहि छै, कोनो विषयमे नेट केनाइ साधारण बात नहि छै। कहऽके मतलब विश्वविद्यालय जहाँ आयोग ओकर मान्यता देने छै तऽ ओकरामे जकरा लगाव छै से ई सब काज एते आगाँ बढ़िकऽ कऽ सकै। लेकिन आइके तारीखमे शोध भऽ रहल छै जे आदमीके, फेर हम वएह बात कहब, जकरा मोनमे कीड़ा छै नाटकके प्रति कतहु ने कतहु एम ए मे एडमिशनो लै छै, पढ़बो करैए। फेर अन्तमे हमसब आन्दोलन केलहुँ, ग्रेजुएशन लेवल पर सब कॉलेजमे खुलबेलियै, जाकऽ सब कॉलेजके ओहिठामसँ भेंट करियै प्रिंसिपलके, प्रिंसिपलके सिलेबस दियै, तहन ओ सिलेबसमे डालि कऽ फेर ओकर अबै। +2 मे चतुर्भुज जी एते काज केलखिन जे पूरा बिहारके इंटरमीडिएट काउंसिलमे नाटक सब्जेक्ट लागि गेल, ओकर एग्जामिनेशन भेल, बादमे छात्र नहि जुटलै तऽ ओकर विश्वविद्यालयके नियम छै जे एते परसेंटेज स्टूडेंट नहि आयल तऽ ओ सब्जेक्टके ड्रॉप कऽ दै छै। तऽ हमरा कहऽके मतलब जे प्रयास ठान लीजिए, कुछ भी नहीं है मुश्किल अगर ठान लीजिए, प्रयास से सब कुछ संभव छै। अखन स्थित अब मिथिला विश्वविद्यालय में या कुछ कुछ विश्वविद्यालय में छै तो शोध के स्तर ओहिमे से 50% छै। किया जे शोध नाटक दरअसल छै कि प्रयोग के चीज छै, लोक के जे छै मंचन पर बेसी चलि जाइ छै, ओ पेपर लिखनाइ, पीएचडी केनाइ, ओहिमे रिसर्च केनाइ, ओहिमे लिखनाइ, गुननाइ बुननाइ, ओते ओहि पर जे छै नहि ध्यान दै छै जते कि मंचन पर। तैं शोध के स्तर पर कुछ काज कम भऽ रहल छै, लेकिन जे अखनो जकरा मोनमे ई छै जे हम करी, ओ अपन शोधमे लागल। ये बात के हम आगू बढ़ाबै संजोगसँ बता दी जे मिथिला विश्वविद्यालय के जे मैथिली स्नातकोत्तर विभाग छै, एखन तऽ जे यूनिवर्सिटीजमे छी सब जनैत हेबै जे पहिने पैक जे छै प्री रिसर्च एकटा टेस्ट होइ छै, ताहिके बाद छात्र 6 महीना पढ़ै छै, तखन शोधके विषय यूनिवर्सिटीके जे डिपार्टमेंट छै ओ तय करै छै। तऽ पछिला 5 वर्षसँ ई आब एकटा भऽ गेलैए जे 25% छात्रके नाटक विषय पर शोध करऽ पड़तनि। तैँ एखन बहुत रास हमर दुर्भाग्य सौभाग्य जे कही जे कहियो प्रोफेसर नहि रहलहुँ, लेकिन नाटकके जे केओ रिसर्च स्कॉलर छथि ओ कपार पर रोज उगैत रहै छथि, तऽ हमरा पता चलैत रहैए जे आइ एहिबेर 2टा ई टॉपिक एलैए, एहिबेर 2टा टॉपिक नहि किछु तऽ किताब नहि लाबिते छथि जे करी एकरा सुखद संजोग कहल जाय, पॉजिटिव। हमरा हमरा पता लगै। तहिना ओ बीपी मंडलसँ सेहो किछु छात्र फोन तोन करै छथि, ओतऽ मैथिली नाटक पर शोध, लेकिन विषय मने फेर एतऽ दुःख होइए जे वएह घुमा फिरा कऽ महेंद्र मलंगिया और सुधांशु शेखरमे तुलनात्मक अध्ययन, जीवन झा के नाट्य कृति पर मैथिली नाटकक मने घुमा फिरा कऽ कोई बदलाव नहीं, कोई बदलाव नहीं। और एतबे नहीं, मतलब हरेक विश्वविद्यालय में, खासकर मिथिला विश्वविद्यालय में हरेक विषय में जे टॉपर रहै छलै एम ए में, तकरा सबके एकटा गोल्डन पुरस्कार दै छै। हमरा विश्वविद्यालय में हम सब वाइस चांसलर बजेला, कहला की हेतै, तऽ महेंद्र मलंगिया गोल्ड पुरस्कार। हम कहलियै कि जे मिथिला मिथिला में सबसँ पैघ नाटककार वएह छथि, यदि किनको एक आदमी के नाम पर अहाँ देबऽ चाहै छी तऽ महेंद्र मलंगिया स्वर्ण पुरस्कार हरेक वर्ष टॉपर के देल जाइ छै। संजोग छै आप एकरे बढ़ाबै, संजोग एहन है जे जे मिथिलेश राय जी छथि एहिए विद्यालय से पढ़ल छथि और फिर अपन गाम जे कहै छै कनेक्ट टू the root या हम घुरि कऽ आबी अपन गाम, तऽ फेर पूर्णियामे 2टा संस्था नाटके से सम्बन्धित, एकटा मिथ रंगमिथ कऽ कऽ दोसर भारत नाट्य केंद्र से स्थापना केला और ओकर स्थापनाके संगे ओतऽ तक जुड़ल छै। संगे संग ई पुछबनि कि ई की हम एनएसडी मे एकरा हम जोड़ि सकै छियै, केना जोड़ि सकै छियै? आओर दोसर प्रश्न जे की एनएसडी कहियो मैथिली नाटक एतऽ केलकै हन? मंचस्थ तमाम विद्वान लोग का हमर प्रणाम। मंच के सामने विराजमान दर्शक और श्रोता वृंद का भी प्रणाम। हम मिथिलेश राय भेलहुँ। हमरा बड़ा अच्छा लागल कि मैथिली भाषा शोध परिषद पूर्णिया से हमरा बजेने यऽ, सहरसा से हमरा बजेने यऽ। व्याख्यान लए हमरा निमंत्रण मिलल, हम अयलहुँ बाइससँ। बहुत अच्छा लागल। हमारा सबके जे मैथिली छै ने, ओकरा ठेठी कहल जाइ छै। हम विशुद्ध मैथिली नहि बजै छी। बढ़िया बाजि रहल छी। आइ डेट मे हमसब गलती बहुत लोग कर रहल छी। भाषा मैथिली एके छै, बोली मैथिली के 50 तरह छै, ताहिमे अहाँ ठेठी जे कोइ अंगिका कोइ बजै। संजोग एहन छलै, एकटा प्रसंग हम चर्चा करब। एतहिए सुलभ के जे हेड रहथिन बिंदेश्वर पाठक जी आयल रहथिन, आ ओ कहलखिन जे हमरा मैथिली तऽ नहि अबैया, प्रकाश जी के नाटक रहै, तऽ ओ हम सकरीसँ छलहुँ, हम वैशाली आबि गेलहुँ, नहि ओ 3-4 मिनट तक मैथिली बजलनि। तऽ हमसब कहलियै सर एहिसँ बढ़िआँ मैथिली की हेतै, अपने मैथिलीमे बजियौ। ओहिके बाद सखी बहिनपाके एकटा कार्यक्रम भेलै तऽ ओ सोहर मैथिलीमे गेला। तऽ ताहि दुआरे हम ई नहि कहब भैया अहाँके कतेक सुन्दर मैथिली, आ मैथिली मैथिली छै। अहाँ कंटिन्यू करू। तऽ ई शोध परिषद के द्वारा जे आयोजित भेलैए आ पत्रकार वृंद जे मिलके एकरा बढ़ा रहल छै, से दुगो गोटेके, दुगो संस्थानके हमर बहुत बहुत धन्यवाद और हुनकर हम आभार व्यक्त करै छी कि एहि तरहसँ मिथिलामे मैथिलीके लए कऽ राष्ट्रीय स्तर पर दिल्लीमे बैस कऽ राष्ट्रीय नाट्य विद्यालयके प्रांगणमे अहाँ सब अयलहुँ, सुनै छी आ लेक्चर दए रहल छी। ई बहुत गर्वके विषय। बहुत बहुत धन्यवाद अपने सबके। हमर विषय देलखिन यही मणि जी कि एक तऽ विश्वविद्यालय पर छै बात, तऽ पहिनो चर्चा भेलैए जे पहिने क्लासके पढ़ाइ हेतै, मैट्रिक ग्रेजुएशन, तब ने विश्वविद्यालय जेता। तऽ पहिने यही नहि छै ओकर ठिकाना, तऽ विश्वविद्यालय ओ केना पहुँचत? खैर, ई विषय पर हमरा नहि ओते बोलनाइ यऽ। हमरा बोलनाइ छै जे हम एहि विद्यालयके छी, हम 80 के पास छी। हम 80 मे रहियै जे एन यू मे, आ जे एन यू मे हम चाहैत रही जे हम I P S करब, लेकिन हम गेलहुँ जे एन यू आ नेशनल स्कूल ऑफ ड्रामा के पता चलल, हम एहिमे लागि गेलियै। तऽ कोन मास्टर रहै जे एन यू के एहिठाम? नहीं, बंगाली नहीं, नहीं, वहाँ नहीं। अरे भूल गेलियै। हाँ हाँ हाँ, नहीं, सप्रू हाउस के बगल में छै। खैर, तो हम ओतऽ जे पेरियार, तऽ जब हम यहाँ एलियै जे एन यू से, तऽ हम सुविधा लए कऽ एलियै कि हमरा एन एस डी ओ तैयारी करब आ हेतै तऽ विश्वविद्यालय जेबै पढ़ै लए, लेकिन हमरा तऽ नेशनल स्कूल ऑफ ड्रामा आनाइ रहै। हम आबि गेलहुँ, टॉप करलहुँ पूरा देशमे, स्कॉलरशिपो भेटल। एहिठाम रहि गेलियै, बड़ा मोन लागल, बढ़िआँसँ पढ़लहुँ, बढ़िआँ बढ़िआँ नाटक करलहुँ। निकललियै जब हम एहिठामसँ तऽ हमरा जेल सुझायल। हम जेलमे काज कयने छी, जेलमे, पूरा भारतके जेलमे। यहाँ किरण बेदी रहै, मित्र छथिन, तऽ किरण बेदीके संग हम तिहाड़ जेलमे शुरू करलियै आ मैथिलीमे भरपूर काम करलियै। जेल के बंदी कैदी अंडर ट्रायल 80%, 20% कन्विक्ट, वहाँ हम मैथिली में नाटक करलहुँ, खूब जमले, खूब बढ़िया भेलै। और भी जे प्रांत में हम गेलियै तो वहाँ भी हम मैथिली में प्रयास करलियै और सफल भेलियै। विश्वविद्यालय आ स्कूल कॉलेज के तो बात अलग छै। हम जब क्रिमिनल के पढ़ा सकै छियै मैथिली, क्रिमिनल के बीच में जब हम नाटक कए सकै छियै मैथिली, तऽ अहाँ सबके संयोग से जँ ई प्लेटफॉर्म तैयार भए रहल छै तऽ विश्वविद्यालय में भी पढ़ायल जेतै मैथिली नाटक। आ करायलो जेतै नाटक। जहाँ तक प्रश्न उठलै कि यहाँ पर भेलैए कि नहि नाटक मैथिलीमे, तऽ हम अहाँके बता रहल छी कि यहाँ भेलैए नाटक मैथिलीमे। उषा किरण खान जी छथिन, तऽ हम छियै पटनामे, तऽ गुजरि गेलखिन उषा किरण खान जी। हम आ हमरे छोट भाई जकाँ छै संजय उपाध्याय, हमसब मिल कऽ करलियै रहै नाटक उगना रे मोर कतऽ गेलै। ओ दोसर रहै, ओ दोसर रहै, उगना रे मोर कतऽ गेलै। आ ओ नाटक आयल रहै यहाँ शिलांगमे भेलै रहै, यहाँ भी भेलै रहै। तऽ ई नहि छै कि यहाँ मैथिली नाटक नहि भेलै। और सुखद विषय की छै आइ के वर्तमान में कि राजेश छै यहाँ रेपेट्री चीफ और प्रकाश छै यहाँ एक डिपार्टमेंट में पब्लिकेशन, दोनों महत्वपूर्ण जगह छै आ दोनों के दोनों मिथिला से छै आ दोनों यहाँ विराजमान। यहाँ नेशनल स्कूल ऑफ ड्रामा में बिहार से भी चुन के आबै छै दूटा तीनटा के लड़का लड़की। यहाँ भी जब हम संस्कृत में यहाँ ना प्रश्न हिंदी निकल गेलै, जब संस्कृत में हम यहाँ नाटक कए सकै छियै, जब हम और दोसर भाषा में यहाँ नाटक हम कए सकै छियै, तऽ मैथिली में हम किया नहि करब? एकरा खातिर कोशिश जो हमारी राजेश लिए रेपेक्ट्री प्रोडक्शन आ इन्ना प्रकाश लिए और हमरो सबके सहयोग लेल जाय आ जे मैथिली भाषा शोध परिषद छै या पत्रकार बंधु सब छथिन, ई सब मिलके जे विचार करल जाय आ अबै छियै एहिठाम तऽ हुनका सबसँ बैठ कऽ बातचीत करल जाय, हमरा लागै छै कि सफलता मिल जेतै। यहूँ पर ओकर नाटक करल जा सकैए मैथिलीमे। आइ मैथिलीके दर्शक बहुत यहाँ जब नाटक कर लिए तो जगह नहीं रहे छै तऽ बेसिकली बैसै के जगह नहीं, पैरवी लगाबऽ पड़ै, कुर्सी लागल छै, बीच में जे सीढ़ी चढ़े के उतरे के छै तै पर लोग बैसल ये। आ मैथिली नाटक तऽ हमर अहाँ सबके विश्वास दिलबै छी मैथिली आ मैथिली नाटक तऽ हतोत्साहित होइ के हमरा मनमे कोनो भाव नहि आबैए। मैथिली हम ट्रेनोमे जाइ छी, कतहु बैसै छी उठै छी, ठीके छै कि हम शुद्ध हुनका कन्फर्म नहि छी, मुदा हम जे ठेठीमे मैथिलीके भाव रखै छियै, देखै छी कि कतहु बैसलहुँ तऽ ठेठिएमे बात केलहुँ आ जब ठेठीमे बात करऽ लागलहुँ तऽ अगलो हमरासँ वएह सवाल वएह वएह बात करऽ। तऽ अहाँ जेना कहलखिन हिनी कि मतलब अहाँ इनिशिएटिव लेबै तखन ने दोसर केओ लेतै, तऽ खुद पर ई जिम्मेदारी छै। तऽ खैर विषय पर हम आबैत ई बात कहै छी जे नेशनल स्कूल ऑफ ड्रामामे बहुत सुन्दर जोगान नाटक भए सकैए मैथिलीमे। और विश्वविद्यालयमे अगर जेना मिथिला हम एकटा कम्युनिटी कॉलेज छै पूर्णियामे, आब तऽ विश्वविद्यालय भए गेलैए, पूर्णिया कॉलेजमे कम्युनिटी कॉलेज खोलल राव साहब रहथिन प्रिंसिपल, हुनकर गोड़ हाथ धरलिए, कहलिए सर किसी तरीके से यहाँ पर कराइए थिएटर। ओ मानि गेलखिन और बहुत सुंदर शुरू भेलै। 20 विद्यार्थीके लए कऽ कम्युनिटी कॉलेज चललै, 1 साल चललै, हमही सब पढ़ाबिए। 1 साल चले के बाद दोसर साल नहीं चललै, किया तऽ विद्यार्थीके अभाव आ दोसर की राजनीति नहीं चलि सकलै, फेर ओ बंद भऽ गेलै। आब फेर हम प्रयास कऽ रहल छियै। एकटा विद्या विहार संस्थान छै एजुकेशन के पूर्णिया, बहुत बड़ा संस्थान छै, वहाँ हम नेशनल स्कूल ऑफ ड्रामा के सौजन्य से इंस्टीट्यूट खोले जा रहल छी। ओहिमे मैथिलियो हेतै, बंगाल के बहुत लोग छै, बंगाली नाटक पर भी काम करबै। ई सब विशेष रूप से एकरा हम बना रहल छी सिलेबस, जाहिमे अहूँ सबके मौका बेमौका सहयोग हमरा भेटबाक चाही। Film, TV making, acting, direction और राइटिंग और कैमरा, एकरो ट्रेनिंग खातिर FTII से ओकरा जोड़ रहल छी। जे कहलखिन ही कि मैथिलीमे फिल्म बनेलखिन यऽ, तऽ एहन हिनका ऐसन और भी कएटा व्यक्तित्व छथिन मिथिलामे जे बनेलका बनेलन बनेने, हाँ बहुत छै। तऽ ई छोट मोट गप नहि छै। मैथिली और मैथिली नाटक ई प्रश्नवाचक प्रश्न नहि छै, प्रश्नवाचक छै। मैथिली नाटक खूब भऽ रहल यऽ, हम तऽ करिते छी। चेतना समिति गवाह छै, चेतना समितिमे हम फणीश्वरनाथ रेणुके हिन्दीमे लिखल ओकरा हम मैथिलीमे अनुवाद करलिए आ ओ नाटक फर्स्ट क्लास नाटक। हम यहाँ से बिहार से यूथ फेस्टिवल में पूरा बिहार में फर्स्ट भए कऽ, यूथ फेस्टिवल होइ छै भारत सरकारके, तऽ ओहिमे हम फर्स्ट भए कऽ पूरा टीम, हमर टीम गेलै हमर दिल्ली आ वहाँ जाके सेकेंड पोजिशन आनलकै पूरा भारतमे। आ हमर लैंग्वेज की रहै? मैथिली। तऽ हमरा कहीं कोई अभाव, कहीं कोई दिक्कत और रहलै पैसा कौड़ी ई सबके बात, तऽ हमरा कहियो पैसाके अभाव नहि भेल। हम खूब बढ़िआँ से पैसा उपार्जन करै छी, खूब बढ़िआँ से नाटक करै छी, अपनो ठीक रहै छी, परिवारोके पोसै छी, कोई दिक्कत नहि होइए। हम स्पॉन्सरशिप करा लै छी। अहाँके समझ हैत तब ने अहाँ बुझबै कोना पैसा उपार्जन करल जाय, तब ने। MBA कए कऽ थोड़े छै, तऽ अपन समझ छै कलाके कोन रूपमे केना कहाँ उपयुक्त लागै जे हम ओकरा बढ़ाबियै, ई अपना पर डिपेंड करै छै। एहि संगे हम आगू बढ़ै छी, एकटा गप आओर कहब जे जेना हिरेन्द्र भैया कहलखिन जे आब नाटक आन ठाम नहि देखै छै, रोशनो कहलकै जे गाममे आब ऑर्केस्ट्रा देखै छै। हमरा इएह देखै छियै जे दिल्लीमे मैथिली नाटक हो आ ककरो जगह भेट जाय, ओ चेहरा देखै छियै कि ओ बहुत छोट रहै छै, अवस्थामे छोट रहै छै, भैया कहै छै तऽ ओ अपन दायाँ बायाँमे बैस जाइ छै। नहि तऽ एतऽ तऽ 1 घंटा 1.5 घंटा पहिले ओतऽ सीट नहि भेटल। एतबे नहि, पाइयो पर हमरा लगैए धूर्त समागम भेल रहै, शायद कमानिया धूर्त समागम एतयो भेल रहै, ओहो देखने रहियै हमसब, ओ पाइये पर भेल रहै आ ओहोमे हॉल भरल रहै। तऽ कहैके अर्थ छै जे प्रचार प्रसार संगे अगर होइ छै तऽ लगैए ई हमरा से एकटा गुमानक गप जे चूँकि छी तऽ सब मैथिली लेकिन दिल्लीमे अपन छी, तऽ ई दिल्लीके दर्शकके लेल अगर केओ कहै ई हम नहि मानि सकै छियै। एतऽ लोक भरल रहै छै, काल्हि देखबै फेर नाटक हेतै, हमरा नहि लगैए एतऽ जगह भेटत। आब हम एकटा लेखिकाके रूपमे हम सविता सोनीसँ कहबनि जे की नाटकमे चूँकि बाल कवितो लिखै छथि, बहुत अनुवादो केलियै हन, गुजरातियो अनुवाद केलियै, तऽ की गुणवत्तामे किछु कमी एलै हँ? एकरा ई मानल जाय कि दर्शकके हम ओ चीज नहि दऽ पाबि रहल छियै जे देखऽ चाहै छथि? जेना कापड़ि जी कहलखिन जे पहिले समयके हिसाबसँ नचनिया होइ छलै, मने सलेस होइ छलै या भतरी होइ छलै या आओर नटुआ नाच होइ छलै, तऽ समय परिवर्तनशील छै, ओ हेबोके चाही। तऽ की अहाँ एहिमे गुणवत्ताके कमी देख रहल छियै कि नहि दर्शक ओनाहियो नहि आबि रहल छै से देख रहल छियै? दिल्लीमे रहै तऽ अहाँ की देख रहल छियै? सबसँ पहिले तऽ हम हमरा आगूमे जे विद्वतजन छै हुनका सबके प्रणाम करै छी, सभागारमे उपस्थित सब सम्मानित जनके प्रणाम करै छी। अतः हम अपन किछु शब्द रखबासँ पहिले ई दृष्टा हैत हमर जे अपने सब संत पुरोधाके सुनिकऽ नाटक पर हम किछु करी, किया तऽ हम एखन नव नव नवसिखुआ विद्यार्थी छी, एकेटा बाल नाटक लिखलहुँ। तऽ हमर लेखनके जतऽ तक क्षेत्र अइ आ दोसर नाटक पर एकटा बात कहऽ चाहब, नाटक लिखऽके पाछू हमर इंटरेस्ट, हमर श्रीमान आर्मीमे छलथि, तऽ ओहिठमा आर्मीके आवा होइ छै फैमिली वेलफेयर, ओहिमे हम बहुत नाटक खेलायल छी, बहुत डिबेट केने छी, बहुत लिखने छी, लेकिन हिन्दीमे, किया तऽ ओहिमे आर्मीके कल्चर छै। ओकर बाद जहन हम अपन एहि 2 दशकसँ अपना एहि मिथिला समाजसँ दिल्लीमे जुड़ल छी, हम नाटकके प्रति लगाव मैलोरंग आ छिंजल, हम प्रकाश जीके धन्यवाद दै छियनि, पवन जीके, हम सबके धन्यवाद दै छियनि जे हिनका सबके वजहसँ नाटकके क्रेज दिल्लीमे बहुत बेसी अछि। एहि लए हिनका सब लेल एकटा थोपड़ी होबाक चाही जे हिनका सबके हिनके सबके वजहसँ हम सब एतऽ छी। एतेक उत्साह, एतेक जहिया कहियो हम एलहुँ हेँ ओहि सबके कतहु जगह नहि होइ छै, ठीके कहलहुँ, कतहु जगह नहि होइ छै। आओर उत्साहमे कतहु हमरा कमी तऽ दिल्लीमे नहि देखबामे अबैए। तहन एखन हम बिना आमंत्रित हम एतऽ एलहुँ हेँ, अपने सब बजेलहुँ हेँ हमरा। ऑलराउंडर छियै ने, किछो कऽ सकै छियै, ताहि दुआरे बजायल गेल हँ। तहन हम कनि 2 शब्द कहब, 2-3 पाँति, आ ओ तीनू सत्रके कंक्लूड करैत रहब। सबसँ पहिले मातृभाषा पर गप भेल, अपन भाषा पर गप भेल। तऽ हमरा सबके घरमे मैथिली नहि अइ, ई हमसब मानऽ पड़त। हमसब बच्चा संगे बहुत कम बाजै छी। अपना तीमन तरकारीके हमसब नहि कहै छियै। अच्छा, एखन एकटा पंचायत सब देखने हैब, ओ जे चलै छलै, ओहिमे विकास लौकीके कहै छै खिच्चा छै, लेकिन हमसब की कहै छियै? ये कच्ची लौकी। हमरा सबके खिच्चा बाजऽ पड़त। हँ, नहि नहि, खिच्चा मतलब खिच्चा कहै छै, लौकी कहऽ पड़त। लौकी नहि, सजमनि, तीमन तरकारी। हम बच्चा के नहि सिखेबै तऽ ओ केना सिखतै? हँ, भानस भात, चूल्ही चौकी तऽ कहऽ पड़तै ने। अहिना तऽ सबसँ पहिले तऽ प्राथमिकमे हमर सबके गलती छै जे घरमे मैथिली भाषाके बाजऽके त्रुटि अइ, अभाव अइ बाजऽके हमरा सबके। दोसर, प्राथमिक शिक्षामे मैथिली नहि अइ। जहन प्राथमिक शिक्षामे मैथिली नहि अइ, बिल्कुल फाउंडेशन गलत अइ। बच्चा सबके प्रभाव, मतलब ओकर सबके विकासके लेल, मैथिली सीखऽके लेल, ओतहिसँ ने आगू बढ़तै तऽ विश्वविद्यालय तक जेतै। आ यदि प्राथमिक शिक्षा में मैथिली संगे नाटक के विषय मस्ट राखल जाय, मैंडेटरी, तो वो विश्वविद्यालय में करते कि नहीं करते जाके इंटरेस्ट करते ने? तो ई चीज के हम सब बेस मजबूत करी, घर से शुरू करी। मैथिली पाठ्यक्रम में प्राइमरी में मैथिली के आनी, नाटक के विधा, नाटक के विषय के मैंडेटरी करी। हमर सबके नाटक तो पुरखा से हमरा याद है, बहुत बच्चा में एक बेर हम गाम गेलियै तऽ एकटा लखना डकैत कऽ के नाटक भेलै, हम एखन तक हम बिसरै नहि छियै। जहन कि ओ लखना डकैत के ओहिमे स्त्री पात्र जे छलखिन, ओ आदरणीय बुद्धिनाथ झा पिसाजी छथि हमर, ओ खेलायल रहथिन। तऽ ओ सबके ओ स्त्री मतलब पुरुष बनल रहथिन। हमरा ओते छोट बच्चाके बात याद अछि। तऽ नाटक बहुत पैघ चीज छै, बहुत प्रभाव छोड़ै छै बिल्कुल। हम सब साहित्यकार छी, लिखै छियै। आइ हम बच्चाके नाटक लिख देलियै, आइ यदि ई सब मंचन नहि करथिन तऽ एना के पढ़तै नहि, लेकिन ओ यदि मंचन करथिन तऽ ओ देखतै, ओकर प्रभाव हेतै। तऽ सबके इएह, हमरो इएह कहबै जे हमसब पहिले घरसँ प्राथमिक शिक्षासँ एकरा मजबूत करी, तकर बाद तऽ नेचुरली ओ विश्वविद्यालयमे मान हेबे टा करतै आ सबके उत्साह जगतै। हम एतबे कहै एकरा हम बढ़ाबैत और कंक्लूड करैत कापड़ि सरसँ कहबनि जे ई बाल नाटक सेहो लिखने छथि आ चूँकि एकटा प्रोफेसरके रूपमे छथि तऽ माने विद्यालय और विश्वविद्यालय दुनू देखलखिन हँ, तऽ ई कंक्लूड करैत बाल नाटकके की अखन भविष्य देख रहल छी? देखल जाउ, बाल नाटकके सम्बन्धमे ओहि लऽ कऽ कंक्लूड करऽसँ पहिले हम एकटा बात आर फेर अपना सब विश्वविद्यालयके परिप्रेक्ष्यमे नाटकके विषय पर गंभीरतासँ उपस्थित छी, मंथन कर रहल छी। विश्वविद्यालय माने पहिलका अर्थ ध्वनित होइ छै शिक्षा। शिक्षा माने होइ छै ज्ञान। तऽ अपना सबके ई बात वैदिक कालसँ देखैत आबि रहल छै, बुझि रहल छै जे ज्ञान, विज्ञान, धर्म, दर्शन सब वेदमे छै, शास्त्रमे छै, उपनिषदमे छै, फलाँ छै, लेकिन एतेक क्लिष्ट छै, एतेक गूढ़ छै, एतेक तात्विक छै, एतेक दार्शनिक छै जे सहज लोक से नहि पहुँचै छै। तऽ एकरा सहजताके लेल, लोकायित होबऽके लेल, अब परिधि के विश्व ज्ञान के विकास होए, तेला पंचम नाट्य वेद के आवश्यकता पड़लै। अहिला नहि लिखलखिन ओ। तऽ हमर सरकार के ई बात ध्यान देबाक चाहै छियै, जँ ज्ञान के, विद्या के, कला के बढ़ाबऽ चाहै छै, विकसित करऽ चाहै छै, ज्ञान मनोरंजन सब किछु के बढ़ाबऽ चाहै छै, तऽ नाटक पर ध्यान दियौ। और नाटक पर ध्यान देबै तखने अहाँके विद्या पूर्ण होत, महत्वपूर्ण होत, संपूर्ण होत आ परिपूर्ण होत। ई एकटा बात। दोसर बात कतऽ छै कि अपना सब अखन नाटक पर बड़ चर्चा करै छी, लेकिन नाटक के चर्चा करिते करिते रंगमंच के चर्चा नहि करबै तऽ बेकार चर्चा करै छी। रंगमंच पर महत्वपूर्ण छै। आब तऽ ई भऽ गेलै जे मंच पर नहि गेल से नाटके नहि भेल। और जे मंच पर नहि देखलक तऽ ओ पढ़ि कऽ नाटक आब के कोनो अर्थ नहि रहि गेल छै। सोझे नाटक लिखऽ के कोनो अर्थे नहि रहि गेल छै, कथा भऽ गेल छै। तऽ ओ किताबी ज्ञान नाटक नहि रहै। तब मंच पर चलू, और मंच पर चलऽ से पहिले हम दूटा बात बड़ महत्वपूर्ण मन पाड़ि छी। अपना सबके नाट्य विधा के दूटा आउ भेद छै, गीति नाटक, जे गीति नाटक पर अपना सबने चर्चा केलिए, और अपना सबके सब कथा छै गीति नाटक। अपना सबके से बहुतिक बहुत रास छै अपना सबके से गीति नाटक, और सबसे बेसी महत्वपूर्ण छै बाल गीति नाटक। बाल साहित्य, बाल कविता होइ छै ने, तऽ बाल कविता नहि होइ छै, बाल गीत होइ छै, और बाल खेल होइ छै। बिना खेल के बाल बच्चा सब तऽ दुएटा बात होइ छै, खाय जाइ छै, खेला जाइ छै। बच्चा माने होइ छै खाय खेला वाला लोग, तो नेनपन होइ छै। लेकिन जे बाल लीला छै ओ ब्रह्म लीला होइ छै, देव लीला होइ छै, दुनिया संसार होइ छै, और ओकरा मंच जे होइ छै, और बाल नाटक जे है से अद्भुत अपूर्व अपन विशिष्ट सब छै। तऽ ताहि दुआरे हम ई बात कहऽ चाहब कि जतबे महत्वपूर्ण बाल संसार छै, बाल अनंत संभावना के सब छै, सब किछु बाले में छै, और जे वही बाले से सब गोटे अपना सब गोटे भूतपूर्व बौआ छी, अपना सब भूतपूर्व बौआ छी। हाँ, तऽ ताहि दुआरे जे बालक पर, बाल पर बेसी ध्यान दियौ। और हमर ई शोध विषय अछि जे बाल मैथिली बाल नाटक आ बाल रंगमंच, हम यूजीसी से विश्वविद्यालय अंदर आयल ओकर नाटक पर काम करै छी, तऽ ओकर बहुत प्रेक्षक है। और मणिपद्म के बाल नाटक, अथी गीति नाटक, धीरेन्द्र के गीति नाटक, रविन्द्रनाथ ठाकुर के अनेकों गीत नाटक, गीत सब छै ने, गीति नाटक छै बहुत रास, तंत्रनाथ झा के बहुत इज्जत के मणिपद्म सबके, मणिपद्म बताबऽ बला छै। तऽ हम ई बात कहऽ चाहब जे अपना सबके व्याप्ति आ परिधि आ पहुँच आ आनंद के अनंत, तऽ ओहि सबके ध्यान रखैत कि हमसब नाटक पर गंभीरता से बात करी, बाल संसार पर सेहो बहुत करी, गीत नाटक पर सेहो करी, और रंगमंच पर तऽ करबे करी। आब रंगमंच के फेर परिभाषा परिधि बढ़ि गेली है। आब सीरियल के ओकर रंगमंच अलग भऽ गेलै, सिनेमा के रंगमंच अलग भऽ गेलै, नाटक के रंगमंच अलग भऽ गेलै, आ बाल संसार के रंगमंच अलग भऽ गेलै। तऽ हमरा सबके ई बात बहुत गंभीरता से सरकार के पक्ष में जे अपना आप कथी कभी कलाविहीन कभी तो बड़ नहीं मानब, अज्ञानी कभी तो तो जी ही नहीं देता। हाँ, तथा संचार बाबू छथि जे ई घुरमा का मेहिया का पेघरा का टघरा का बहुते बात एक बेर में कहि देतथिन जे ओ सरकार अहाँ भुतलायल छी, अहाँ भुतलायल छी, कतनो राजनीति करब, जीवन से नहीं जुड़ब, धर्म से नहीं जुड़ब, माटी से नहीं जुड़ब, माटी के संवेग से नहीं जुड़ब, एकर दर्शन से, एकर कला से, एकर व्याप्ति से जामक धरि नहीं जुड़ब, राजनीति किछु लाभ नहीं पड़त, सरकार बदलैत रहत, बात पर बात होइत रहत, बजट होइत रहत। ताहि दुआरे आम जतेक किछु करियौ, अरब खरब के बजट बनबै छै, किछु अरब दे देबै तऽ सरकार के लेल खुदरा हो, लेकिन काय अरब देलियै कला के नाटक के काय अरब देलियै, करोड़ तऽ देबे नहि केलियै, अरब के कोन बात करै छियै, आ किया नहि देबै? ई सब किछु के छियै। आब हमरा सबके संचार कर्मी छै, चारिम अंग होइ छै, सबसँ ललायल वएह सबसँ कोनी पसारी जकाँ बुझतै, अहाँके कार्यक्रम बताउ हुनका ठाढ़ करत, अरे वाह, तऽ चारिम अंग मोरा वएह सब किछु छथिन, वएह संसार छथिन, वएह से सब किछु चलायमान है, संचार जगत से छथिन। हाँ, तऽ वही दुआरे हिनका कहै छै जानि के ठिका ठिका कि अहाँ सब जाउ आ जगबा जगझूर एहि सब करू। और अतिक जते बात भेल कि कलेक्टर के संख्या के अहाँ सब तऽ एक छी लाख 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 रहिए, तऽ अहाँ आब अथी कऽ दैत तऽ ताहि दुआरे जे हम ई बात कहऽ चाहब कि ई शिक्षा जे है, कला जे है, विज्ञान जे है, दर्शन जे है, साहित्य जे है, तकर पिया छै सरकार। और जहिया ई सरकार सकारात्मक होतै, कला साहित्य के मानतै, जतबे मानतै ततबे विकास करतै, ततबे प्राप्ति होतै, ततबे हमसब मठोमाठ हैब, ततबे हमसब गदगद आ मह मह होब, झमकब गमकब। धन्यवाद। एहि संगे हमसब एहि सत्र के समापन करैके चाहै छी और हमसब पहिले चाह पानि जे व्यवस्था छै 5 छै कि नहि छै से नहि कहब। धन्यवाद। सब गोटे चाय पर आमंत्रित छी। हम भोला जी से कहबनि, भोला जी अहूँ जल्दी जल्दी में चाय पी लिअ आ तकर बाद अपन साज बाज सबके लगाबू। हमर सबके कोनो अथी नहि करब जे हम अहाँके कोनो मदद करब। अपन स्टेज छी, अपन कार्यक्रम छी, जतऽ से कुर्सी चाही, जतऽ से टेबुल चाही, जतऽ से जे भेटैया से लिअ लगाबू। अरे बाप रे, की बात करै छी भोला जी, पहिले चाय पी। हाँ अरे बाप रे। नहीं चलेगा। Hello hello check. थोड़ा सा रिवर्ब डाल के छोड़ दीजिए तो सही होता है ना, तो छोड़ देते हैं। हेलो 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 हेलो, ठीक है, डाल चल रहा है ना, तो हाँ चेक हो रहा है ना, चेक हो रहा है। हाँ हाँ कम करना पड़ेगा, कम करो। नहीं ये तो ठीक है, ये ना ये कम करो आवाज़ चैनल जो। हाँ कार्यक्रम शुरू करी ठीक छै, तो हम सब आप भरि दिन परिचर्चा सुनि सुनि के जे कनी अथी भऽ गेल छलहुँ हेँ, तऽ ओकरा मूड फ्रेश करबाक लेल। और सबसँ पैघ गप छै हमरा सबके बीच है स्नेहा और धीरज सन सिंगर छथि। ठीक है, बता दीजिए प्रेस क्लब में जहिया सबसँ कार्यक्रम शुरू केलहुँ हेँ दुनू गोटा हर बेर हमरा सबके कार्यक्रममे अबै छै। आ भोला जी तऽ शायद पहिलुके 2015 जे शुरू केने रही तहिया से आइ तक भोला जी रहला। भोला जी के जे देखै छियै ने हर बेर एकटा बहुत नीक बात याद आयल भोला जी के देख के। मिलनसार तऽ छथि, आइ तक कहियो पाइयो नहि लगता, जहिया होइ तहिया दै छियै, इएह कारण छै बजैयो दै छियै। भोला जी एना चिन्ता नहि करू, झूठे कहै छियै। भोला जी के देख कऽ एकटा आओर चीज याद आयल हमरा। याद है जखन हम डी यू मे पढ़ैत रही ने, हमरा कॉलेजमे एकटा प्यून रहै, प्यून नहि केओ आओर रहै, ओकर नाम बहुत नीक रहै। दरअसल पहिले जे my बाप जे अपन बच्चाके नाम राखथिन तऽ भगवानक नाम पर रखथिन, भोला, जगन्नाथ, वैद्यनाथ, ई सब। चल जतेक बेर बच्चाके बजायब ने ओही बहाने भगवानक नाम लऽ लेब। ओकर पाछू मनसा सएह होइ। तऽ हमरा कॉलेजमे एगो रहथिन, हुनकर नाम रहै प्राणनाथ। तऽ आब नाम तऽ सही बड़ नीक रहै, लेकिन महिला सबके दिक्कत रहै जे केना करथिन जे प्राणनाथ चाय दियौ, प्राणनाथ पानि पियौ, दिक्कत रहै। एक दिन कहलकै कि चलू ओकरासँ पूछै छी तऽ हम पूरा नाम की छौ से बड़, तऽ कहै छै प्राणनाथ स्वामी। ई तऽ आओर दिक्कत होइ छै, स्वामियों के ना कहबै ओहि सबसँ दिक्कत। तऽ कहलखिन किछु तऽ आओर नाम हेतौ, चिंटू मिंटू, तऽ हम बलमा। तऽ कहलखिन चल ठीक छै, तऽ खैर कोनो बात नहि। तऽ वएह भोला जी के, भोला जी माफी चाहब, कोनो नहि। अपना सबके कार्यक्रम आगू बढ़बै छी। आ जेनाकि अपना सबके मिथिलामे छै जे उद्घाटन जे होइ छै तऽ गोसाउनी गीतसँ होइ छै। हमसब जे एहि कार्यक्रमके प्लानिंग केने रही तऽ ताहिमे हम उद्घाटन सत्र 6:30 बजे लिखने रही और तखन रही जे विधिवत एकर करब। तऽ खैर पाहुन सब तऽ नहि छथि, शायद बारिशके वजहसँ या आओर कोनो व्यस्तता हेतै। तऽ हम स्नेहाके बजबै छियनि सबसँ पहिने। और स्नेहा एहिठाम प्रेस क्लब वाला बात नहि छै, एहिठाम ठाढ़ भऽ कऽ आइ गाबऽ पड़तै, ठीक छै। तऽ हम स्नेहाके बजबै छियनि, प्लीज स्नेहा। हेलो हेलो। सबसे पहिले ई सभागार में उपस्थित अहाँ सब गोटे के हम स्नेहा झा प्रणाम करै छी, गोर लागै छी। कोनो भी सांस्कृतिक कार्यक्रम के शुरुआत अपना सबके जे गोस्वामी गीत होइत अछि जय जय भैरवी ओहिसँ कऽ रहल छी। अपने सब जरूर सुनी, आशीर्वाद दी। जय जय भैरवी असुर भयाउनी। जय जय भैरवी असुर भयाउनी। जय जय भैरवी असुर भयाउनी। पशुपति भामिनी मारा, पशुपति भामिनी मारा। सहज सुमति तऽ एकटा ई बहुत सुन्दर मैथिलीमे कजरी छै अपने लोक सबके बीच। रे। बहुत बहुत एखन धन्यवाद नहि कहब जे कम से कम स्नेहा के आगू और सुनबै। हमरा सब संगे धीरज सेहो छथि और स्नेहा के हम गीत पठा दै छी, धीरज से बोल रहलहुँ हेँ, बादमे हिनकर लेटर डुएट सेहो हमरा सब सुनब। तऽ आब हम बजाबै छियै धीरज जी के। बता दी धीरज जी हमरे सबके मैथिली पत्रकार ग्रुप के सदस्य छथिन, दीपक जी हुनकर भाती छथिन। आ हमरा बुझने से धीरज के शुरुआतो भेल छनि सिंगिंग करियर के, से शायद हमरे सबक मन से पब्लिकली जे यानी कि अच्छा अच्छा पहले यानी जे भी हो, लेकिन बहुत बच्चा से धीरज हमरा सबके मन से आबि रहल छथि, परफॉर्म कऽ रहल छथि। आब हम धीरज बजाबै छियै। धीरज धीरज सेहो 3टा गीत गेथिन, तकर बाद स्नेहा के संगे से दुनू गोटा के डुएट। धीरज कहै छलै जे हम दुनू गोटा के गेने नहि छी डुएट, पता नहि कोना गेबै, ओकर हम एकटा उपाय निकाललहुँ हेँ, हिनका से गीत दऽ देलहुँ हेँ, स्नेहा के दऽ दै छियै, आब स्नेहो देख लेती। धीरज हेलो, थोड़ा वॉल्यूम इसका अगर इधर मिल जाए तो थोड़ा हॉलो जैसा रिवर्ब, हाँ रिवर्ब इधर है भैया, इधर देखना है। अच्छा ओके। थोड़ा रिवर्ब और दीजिए मॉनिटर में। थोड़ा थोड़ा बढ़ाएं आप। रे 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 ना रे रे रे, थोड़ा खोलिए और रिवर्ब रिवर्ब ना ना। सबसे पहले उपस्थित समस्त विद्वज्जन और समस्त श्रोतागण के हम धीरज झा गोर लगै छी, प्रणाम करै छी। और संगे मंचस्थ हमर बहुत श्रेष्ठ आदरणीय श्री भोला वर्मा जी, हुनकर सेहो आशीर्वाद ले और समस्त मंचासीन आर्टिस्ट के आशीर्वाद और आज्ञा ले। पहिने माँ जगदम्बा के आदरणीय मैथिली पुत्र प्रदीप जी के अद्भुत अनुपम रचना सुनावल जा रहा छी। और आगा 3-4 टा गीत के बाद आर्टिस्ट मतलब एक पिकअप में आबै छै तो भैया 3 पर ब्रेक लगा देलखिन। हाँ, और अपने सबसे आशीर्वाद स्वरूप आज्ञा चाहब सब गोटे। जगदम्ब नहीं अवलंब हमर, तो ठीक है। जगदम्ब नहीं अवलंब हमर, हे my अहाँ बिनु आश ककर। जगदम्ब नहीं अवलंब हमर, हे my अहाँ बिनु आश ककर। जगदम्ब नहीं अवलंब हमर। जो my अहाँ दुख में सुनबै, जो my अहाँ दुख में सुनबै, तो जाय कहू ककरा कहबै, तो जाय कहू ककरा कहबै। देखो हम पड़लहुँ बीच भंवर, देखो हम पड़लहुँ बीच भंवर, हे my अहाँ बिनु आश ककर। जगदम्ब नहीं अवलंब हमर। हम भरि जग सँ ठुकरायल छी, हम भरि जग सँ ठुकरायल छी, माँ अहीँक शरण हम आयल छी, माँ अहीँक शरण हम आयल छी। कर माफ जननी अपराध हमर, कर माफ जननी अपराध हमर, हे my अहाँ बिनु आश ककर। जगदम्ब नहीं अवलंब हमर। काली लक्ष्मी कल्याणी छी, तारा अम्बे माँ। काली लक्ष्मी कल्याणी छी, तारा अम्बे ब्रह्माणी छी, श्यामा सीता सर्वाणी छी, राधा नित्या वाणी छी। एक बेर चाहब अपने सब आदरणीय मैथिली पुत्र प्रदीप जी लेल हुनकर ई अद्भुत अमर रचना लेल जोरदार नीक नीक थपड़ी बजियौ। अछि पुत्र, अछि पुत्र प्रदीप बनल, अछि पुत्र अहाँक बनल, हे my अहाँ बिनु आश्रित ई सब रचना साहित्य के हम तऽ नहि हमर हैसियत अछि, नहि ओ बुद्धि सोच अछि जे हम एक शब्द किछु कहि सकी, लेकिन ई सब रचना एहन रचना छै जे गाबऽमे अपने सब किछु उमड़ऽ लगै छै। महादेव के अच्छा जी। भैया के साउंड वाले भैया, बस आप कृपा बनाए रखिएगा। एकटा महादेवी के फरमाइश भेल, आइ पहिल बेर ई महादेवी एहि स्वरूप में हम गाबि रहल छी। दोसर अंदाज में, दोसर कंपोजिशन में गेने छी, लेकिन ई कंपोजिशन में पहिल बेर। भैया कहला हमरा तो प्रोफेशनली हम मंच पर लगभग 2010 से गाबि रहल छी लगभग। दुख ही जन्म भेल, दुख ही जन्म भेल, दुख ही गवाओल, दुख ही जन्म भेल, दुख ही गवाओल, दुख ही जन्म भेल दुख ही गवाओल सुख सपन हो नाही भेल सुख सपन हो नाही भेल हे भोलानाथ कखन हरब दुख कखन हरब दुख कखन हरब दुख हे भोलानाथ कखन हरब दुख। अक्षत चामर और गंगा जल अक्षत चामर और गंगा जल देव तोहे मेरा पार देव तोहे मेरा पार हे भोलानाथ कखन हरब दुख हे भोलानाथ कखन हरब दुख। एहि भव सागर भाह कतहु नहि एहि भव सागर भाह कतहु नहि भैरव धरु करुआ भैरव धरु करुआर हे भोलानाथ कखन हरब दुख कखन हरब दुख हे भोलानाथ कखन हरब दुख। पशुपति मोरा भोला के देहु अभय वर मोहि। देहु अभय वर मोहि। हे भोलानाथ देहु अभय वर मोहि। हे भोलानाथ कखन हरब दुख मोहि। कखन हरब दुख मोहि। हे भोलानाथ कखन हरब दुख मोहि। हे भोलानाथ कखन हरब दुख मोहि। एहिना चलऽ दियै। अच्छा, हाँ, नहि नहि, से तऽ छै। हाँ, एकटा एकटा ई शांति मंच पर बहुत कम भेटै छै और तमाम गार्जियन सब बैसल छथिन, तऽ हमरा बुझा रहल है जे अपन गार्जियन सब लगमे आइ ई सुनबै छी, हम ई सुना रहल छी ओ भाव। बाकी भैया अहाँ जे कहलहुँ ओहो हेतै। एकटा सुनबै छी बाबा विद्यापति रचित। किछु अगर छोट मुँह पैघ बात बुझाय तऽ हमरा माफ करब। अपना सबके जे अपना सब ढेर रास विद्यापति कार्यक्रम करै छी, बाबा विद्यापति के स्मृति में ढेरक समारोह करै छी दिल्ली एनसीआर में, लेकिन हमरा बुझना वो कार्यक्रम के मूल स्वरूप बाबा विद्यापति और मैथिली होबऽ के चाही। एकटा विद्यापति बाबा के भजन कहि के अपना सब छुट्टी छोड़ाबै छी, ओ कनि आर विशेष हुए तऽ आर बढ़िया। बाकी आउ। कुंज भवन सोना निकसली रे रोकल गिरधारी। कुंज भवन सोना निकसली रे रोकल गिरधारी। कुंज भवन सोना निकसली रे रोकल गिरधारी। इतनी बसु इतनी नगर बसु माधव बसु माधव करो। Thank you. हुनका सुनी, कियाकि हम जे देखै छियै प्रायः जे मंच के पाछूमे सिंगर सब उलझैत रहै छथिन, हमरा कखन हमरा कखन मौका, एकटा कलाके मंच से उतारि देलक, फेर बेचारा कुंठित रहला। से नहि, हमरा सबके हमेशा नहि है एके लाख बजाबू, दुए लाख बजाबू, लेकिन हुनका मौका दियौ। हुनका हाँ हुनका मौका दियौ। तऽ तैं अहाँके हमसब से हर बेर इएह करै छी। आब हम बता दी जे हमरा सबके जे उसका जे कार्यक्रम भऽ रहल अछि, मैथिली पत्रकार ग्रुप, भारतीय भाषा शोध परिषद, मैलोरंग के संयुक्त हाँ संयुक्त तत्वावधान में भऽ रहल अछि। हमरा सबके ई कार्यक्रम के सपोर्ट भेटल रहल ओ Maithili Bhojpuri Akademi, national school of drama, हुनकर सबहक हमरा सहयोग हर साल भेटैया, बहुत साल भेटल हँ। धीरज के हम नहि रोकतियै, बहुत नीक लगै छलै, हम खूब एन्जॉय कऽ रहल छलहुँ, लेकिन बाध्यता छै, 9 बजे तक के समय छै, 9 बजे हमरा सबके कार्यक्रम खत्म करऽ पड़त। 8:30 करीब बाजि गेल छै। देखै छियै 2टा डुएट के बाद अगर समय बचतै तऽ हमसब और धीरज हुनका फेरसँ सुनब। 5-10 मिनट आगू पाछू भऽ सकै छै, ओते तऽ चलि जेतै। तऽ धीरज आ स्नेहा आबू, भोला जी तबला ठोकै के संग हिनको छै जे जल्दी से खत्म होय तऽ हमहूँ घर जाय। कतौ दोसर ठाम नहि जेबाक अइ? अच्छा तखन ठीक छै। नहि नहि, भोला जी से रहै छै की यौ, आइ नहि हेतै, आइ शुक्र नहि रहै छै, शनि रवि प्रायः, शनि रवि होइ छै ओतऽ। हाँ हाँ होइ छै, होइ छै, हमरा बुझल अइ। एक एक और हमें ये चाहिए, डुएट गाना है तो ये या देंगे आप करीब पकड़ू तो सर पासु सर भाई स्नेहा धीरज आओ मणिकांत सर क्यों हो? अच्छा अच्छा धीरज। एखन अपना सब गार्जियन के सामने गाबि रहल छी तऽ कोनो तरह के गलत के और गलती हेतै नहि हेतै कोइ बात नहि। हमर मनक गाममे, हमर मनक गाममे ईश्वर भऽ गेलै। हमर मनक गाममे ईश्वर भऽ गेलै। आहा गेलियै अगाममे ईश्वर भऽ गेलै। आहा गेलियै अगाममे ईश्वर भऽ गेलै। एते पैघ म्यूजिशियन के संग में हमसब गाबि रहल छी। आदरणीय भोला वर्मा जी एते प्रसिद्ध लोक और एते अद्भुत तबला वादक छथिन, हमरा सब देख रहल छी और कतेक साल से देख रहल छी। चाहे समस्त भैया एते नीक संगत कऽ रहल छथिन और हिनका सबके बिना ई सब चाहथिन तऽ केहनो सिंगर के आसमान में पहुंचा सकै छथिन और केहनो के जमीन पर सब हिनका। एकटा जेना हमसब एखन प्रदेशमे रहै छी सब गोटे, तऽ माँ आ बेटाके, माय आ बेटाके जे संवाद छै ओ सुना रहल छी। अहाँके फरमाइश हमरा ध्यानमे अछि, ओ हेतै। पेश करै छी ओ चीज के यथार्थ के चित्रण। मैंने की स्विच हम देलो शहर में, हम एते घुस गेलो नगर में, मालिक हमर भेटल कसैया, आज दैया बेसी पौदैया रुपैया। सबसे बड़ा समस्या छुपियो रे छुपियो रे दैया बेईमान, छुपियो रे दैया बेईमान, के मैं ये बड़े भैया साउंड वाले थोड़ा सा वेदर को लेकर के आपको तो पता ही है, गला सारे आर्टिस्ट का थोड़ी कृपा आपकी चाहिए होगी। भैया के, हाँ क्या बात है, इसको बस आप जेब में हाथ रख के बैठ जाए। हाँ। ध ग रे सा रे सा ध रे ग ध ग सा रे सा। झमकौआ की फरमाइश, तो महादेव झमकौआ। आदरणीय मिथिला रत्न पंडित कुंज बिहारी जी के ई रचना हम सुनाबय जा रहल छी। हे स्नेहा एहि बीचमे स्नेहा हम अहाँके पहिले कहनी, शुरुआत अहाँ से करे रही, खत्मो अहीं से हेतै। समदाउन जब हो जाए अंत में तब सबसे नीक रहतै। अहाँ समदाउन अपन तैयार कऽ लिअ। धीरज अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आगू अहाँ कहिना बजबैत रहब, हमरा पूरा उम्मीद अछि। भोला जी अहाँ सुनने कहै छियै ने, आइ अहाँ से बेसी दीदी जीत लेलक। की क्या नाम है आपका? कहाँ से हैं आप? अरे वाह, दिल्ली से क्या हमारे मैथिली कार्यक्रम में इतना अच्छा बहुत सारी बहुत शानदार, ठीक छै एकटा नचारी। हाँ, हम बस दू शब्द में अपने सबसे आशीर्वाद चाहब जे अपने समस्त विद्वत लोकनिके हम पैर छू के गोर लगै छी। समस्त मंचस्थ जे बड़का भैया सब सब छथिन, सब गोटेके आशीर्वाद ले आ यह आशीर्वाद चाहब जे खूब रियाज करी, जा जीवी ता गाबी और जा गाबी ता सुर में गाबी। बस धन्यवाद। पत्रकार संघ के अध्यक्ष संतोष ठाकुर जी वो आइ नहि छथि, हुनका लास्ट मोमेंट में बिहार रिपोर्टिंग के लेल पठा देल गेलै, बिहार छै, लेकिन ओ फोन केला किछु दिन पहिले जे ओ अकच्छ भेल छथि, किएक तऽ जे लाइव चलि रहल छै ने ओहिपर हुनकर नंबर छै बैनर पर, हुनका लोक सब फोन कऽ कऽ के कहि रहल छनि जे हम देख रहल छी, बहुत बढ़िआँ कार्यक्रम भऽ रहल अछि अहाँ सबके, बहुत यानी कि सिविलाइज नीक। कहला जे कतऽ कतऽ से देश फोन आबि रहल है, हम अकच्छ भेल छी। वाह, इस तरह के हमर सबके जे इच्छा मेहनत है सफल भेल हँ, भऽ रहल हँ, से अहाँ सबके बदौलत। स्नेहा धीरज जे सबके हमर सबके एतेक नीक नीक वक्ता पूरा देश से आयल छलहुँ, हुनका सबके बदौलत। चलू आब सुनै छी स्नेहा। डीजे लाइट एना कऽ रहल छै, मतलब ई सूचना दऽ रहल छै जल्दी से कऽ लिअ। स्नेहा के बारे में बता दी अहाँ सबके। स्नेहा देश के प्रतिष्ठित यूनिवर्सिटी दिल्ली विश्वविद्यालय के हिंदू कॉलेज से ग्रेजुएशन हो गेल। अच्छा हाँ, यानी कि आप तैं ई नहि जे खाली स्नेहा मंचे टा पर छथि, स्नेहा पढ़ाई में सेहो बहुत नीक छथि। जखन ई 12वीं में 98% अनने रहथि तऽ 96 पापा फोन केने रहथि, बहुत खुशी भेल। बहुत स्नेहा अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आब हम कार्यक्रम के औपचारिक रूप से आजुक कार्यक्रम के समापन के लेल मनीष जी के बजाबी। गैनियो छै हाँ बिल्कुल, अहीं जगह अहीं जगह। भोला जी अहाँ सब आप समेट सकै छी। तो हम औपचारिक घोषणा मनीष जी के समापन आजुक कार्यक्रम के बजाबी। इससे पहले हम बता दी जे हमरा सबके मैथिली पत्रकार ग्रुप के तरफ से ई कार्यक्रम भेल, ओहिमे जे हमरा सहयोग भेटल हमर अध्यक्ष संतोष ठाकुर तऽ छैहे, जखन भी कहियो आगू से भले ही इनिशिएटिव हम लै छी लेकिन पाछू से हुनकर पूरा सपोर्ट रहैए, करै छथि। एकरा अलावा आइ हमरा सबके सभागारमे कार्यक्रममे अजीत जी एकदम कहने रहियै 2:30 बजे अबै लए, लगैया हमरा से पहिले आबि गेल रहै, एखन तक छथि। राकेश जी जेना हम क्या से करियो रही पहले कि दिल्ली में जब 1998 सबसे पहले व्यक्ति से पहचान भेल राकेश जी छथि, एखन तक अछि। काल्हि रहता सब सुशील जी के देखै छियनि, भवेश जी रहथि, मदन सर रहथि, आलोक सर रहथि, बहुत केओ रहथि, बहुत बढ़िआँ लगलै। आब हम और हम इहो बता दी कि फेर से एक बेर हमर सबके कार्यक्रम के हर साल मैथिली भोजपुरी अकादमी के सहयोग रहैए, एनएसडी के सहयोग रहैए, हम सबके धन्यवाद करै छियनि। और अब हम मैथिली भाषा शोध परिषद के करता धरता मनीष ठाकुर मेरा चप्पल खरीद कऽ करता धरता बजाबै छियनि जे आबथि। और हाँ सही बात, ब्रजेंद्र नाथ जी हमर सबके ग्रुप में छथि, वरिष्ठ पत्रकार छथि, भले ही दिल्ली में नहीं छथि, बिहार में एखन छथि, लेकिन ओतहुसँ रहि कऽ हमरा सबके भरपूर समर्थन दऽ रहल छथि। हम ब्रजेंद्र जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद कहै छियनि। आब हम मनीष जी के दै छियनि। मनीष जी 2 मिनट से बेसी समय नहीं है, प्लीज। सब कहि देलियै ने, आब हमरा सिहा के समाप्ति इएह कहबाक खाली तिहाई मारऽ के। हाँ मतलब फुल स्टॉप। विराम कॉमा फुल स्टॉप का अइ नहीं फुल स्टॉप पैराग्राफ चेंज कए जेतै ने, तब इएह भेल अजुका विराम भेल। हम सब मुख्य रूप से हाँ जेना बुझै अजुका प्रोग्राम स्थगित भेल। सबके बहुत बहुत धन्यवाद। सब किछु कहि देने छथि, हम दोबारा किछु पुनरावृत्ति नहि करब। फेर काल्हि काल्हि एकटा नाटक अछि जे मतलब के समाजके फेर अयबाक अछि। अपन प्रयास नीतीश गौरव काफी हम काल्हि देखऽ चाहै छी हॉल केना भरै छै। बहुत बहुत धन्यवाद। स्टेटस लगा रहे, मैं देख रहा हूँ ये क्या चल रहा है, अभी याद आ रहा है उसको अच्छे से पोस्टर डिजाइन।